गुरवे नमः। ओम हंस भगवान समारंभाम श्री निम्बार्क भगवान मध्यमाम अस्मदाचार्य पर्यंताम वंदे श्री गुरु परंपरा। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। याम बिना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्थमीश्वरम्, वन्दे बोधमयं नित्यं गुरुं शङ्कर रूपिणं, यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्द्यते। एको कम कर दिया। जन्माद्यस्य तोऽन्वयादितरतस् चार्थे सुभिज्ञ स्वराट, तेने ब्रह्म हृदय आदि कवये मुह्यन्ति यत सूरयः। तेजो वाणिमृदां यथा विनिमयो यत्र यत्र सर्गो मृषा, धाम्ना स्वेन सदा निरस्त कुहकं सत्यं परं धीमहि। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। जय राधे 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 राधे, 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 जय राधे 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 राधे, जय राधे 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 राधे, जय राधे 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 राधे, जय राधे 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 राधे, जय राधे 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 राधे। हल्का टोन दे दो। राधे राधे। बरसाने वाली राधे मोहन की हरि बोल। जय जय श्री राधे श्याम। बोलिए प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की, श्री गुरुदेव भगवान की, जय हो। सकल संत समाज की, जय हो। श्री नाम संकीर्तन की, जय हो। अनंत कोटि वैष्णव की, जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की, श्री व्यास भगवान की, जय हो। श्री सुखदेव जी महाराज की, जय हो। श्री परीक्षित जी महाराज की, जय हो। श्री हनुमान जी महाराज की, जय हो। गौरी शंकर भगवान की, जय हो। आज के आनंद की, जय हो। यज्ञेश्वरी गो माता की, जय हो। कार्तिक मास की, जय हो। तुलसी व्रतोद्यापन की, जय हो। हरिवासर महामहोत्सव की, जय हो। देवोत्थान एकादशी महोत्सव की, जय हो। आज के आनंद की, जय हो। सनातन धर्म की, जय हो। अखंड भारत वर्ष की, जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की। जय। मुकेश, अगरबत्ती कनी साइड कर देबै हल्का। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा करुणालय भक्त वांछा कल्पतरु ब्रज पुरंदर नंदन नंद नंदन श्याम सुंदर कन्हैया रास रासेश्वरी ब्रजपुरेश्वरी अखिल ब्रह्मांडेश्वरी श्री राधा रानी अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री गुरुदेव भगवान के चरण कमल में कोटि शह दंडवत प्रणाम करें। परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान हिनक चरण कमल में कोटि शह दंडवत प्रणाम करें। भागवत भगवान का बारंबार वंदन। समुपस्थित समस्त श्रोता वृंद, भक्तिमती मातृशक्ति, सब गोटे के व्यासपीठ से बारंबार अभिनंदन करैत, एकमात्र सर्वोत्कृष्ट फल भागवत भगवान आइ षष्ठम दिवस में सब गोटे प्रवेश कऽ रहल छी। कलका प्रसंग में सब गोटे भगवान के बाल लीला जन्म महोत्सव से लऽ कऽ गोवर्धन लीला तक, गोवर्धने धृते शैल आसाराद रक्षिते व्रजे गोलोकाद व्रजत कृष्णम सुरभि शक्र एव च। हल्का ट्रेबल बढ़ा दो। राधे। भगवान गिरिराज गोवर्धन पर्वत के उठेलखिन है, धारण केलखिन। रक्षिते ब्रजे, ब्रजमंडल के रक्षा के लिए भगवान गोलोकात अब्रजत कृष्णम सुरभि शक्र एव च। ई देख के, घटना देख के, दृश्य देख के गोलोक धाम से कामधेनु गैया एलखिन धरती पर गोलोक से, और स्वर्ग के राजा इंद्र से हो एलखिन। ई दोनों गोटे के एलखिन तो सुरभि गैया एलखिन भगवान के बधाई देला, शुभकामना देला, ए अहाँ हमर गोवंश के रक्षा केलहुँ, सबके बचेलिए। आ इंद्र एलखिन क्षमा याचना करे लए, आबि कऽ अपन मुकुट जे छै से भगवान के चरण में राखि देलखिन। पस्पर्श पादयोरेणम किरीटेनार्क वर्चसा। इंद्र के जे घमंड रहे आयो समाप्त भऽ गेलै। दृष्टा श्रुतानुभावोस्य कृष्णस्यामित तेजसः। परम तेजस्वी भगवान कृष्ण के जे प्रभाव छै ओ देख के और सुनि के इंद्र के ई घमंड हटि गेलनि जे हम तीनू लोकक स्वामी छी। अभिमान भऽ गेलनि हम ही भगवान छी। इंद्र हाथ जोड़ के भगवान के बड़ा दिव्य स्तुति केलखिन। विशुद्ध सत्वम तम धाम शांतम तपोमयम ध्वस्तरजस्तमस्कमम मायामयोमयम मायामयोयम गुण संप्रवाहो न विद्यते ते ग्रहणानुबंध। बड़ा प्रेम से भगवान के स्तुति केलखिन जे धन संपत्ति के अधिकता जहन व्यक्ति के होइ छै ने तो संस्कार विवेक नष्ट भऽ जाइ छै। किया नष्ट होइ छै? जखने कोनो बेसी वस्तु हेतै तऽ लोकके होइ छै जे एकरा हम प्रदर्शन करी, देखाबी लोकके, और ई देखबै के चक्कर में व्यक्ति के पाप करा जाइ छै। जकरा लगमे धन नहि छै ओकरा में एकटा अवगुण छै। की अवगुण छै? जे धन होइते एहि आशा में लागल रहैए। लेकिन जकरा भऽ जाइ छै ओकरा दूटा अवगुण भऽ जाइ छै, एक तऽ धनक नशा और दोसर संपत्तिक अभिमान अहंकार। जकरा धन नहि छै तकर नाश नहि हेतै, भले ओकरा आशा छै वस्तु के प्रति, लेकिन जकरा अधिक वस्तु प्राप्त भऽ जाइ छै ओकर विनाश भऽ जाइ छै यदि ओ विवेक के आश्रय नहि लैत। हितोपदेश में कहै छथिन जे यौवनम धन संपत्ति प्रभुत्वम अविवेकिता एकैकमप्य नर्थाय किमु यत्र चतुष्टयम। विनाशक कारण छै चारिटा चीज, जवानी, बूढ़ पुरान के गोदानी नहीं छै। जवानी में देखबै बूढ़ पुरान के खूब मजाक लोग करै छै, जवान छोड़ा सबके देखबै कियाकि ओकरा रहै छै जे हमर चमड़ा अखन टाइट है आ हिनकर घोकचि गेलनि, हमर दाँत आ हिनकर दाँत टूटि गेलनि। लेकिन ओ ई नहि बुझै छै एक दिन हमरो टूटत, तखन हमरो एहिना हैत। तऽ यौवनम धन संपत्ति, धन संपत्ति के अभिमान में सेहो व्यक्ति एक दोसर के अपमान कऽ दै छै। प्रभुत्वम पद प्रतिष्ठा अगर पैघ भेट गेल तैयो लोक नहि गोदानै छै। और यदि ओ सत्संग नहि केलक तऽ तखन ओकरा विवेक भेलै नहि, ई अविवेक सेहो ओकरा नष्ट कऽ दै छै। ई एक एकटा वस्तु नष्ट कऽ दै छै व्यक्ति के। आ यदि किमु यत्र चतुष्टयम, चारू चीज भऽ जाय ककरो, जवानो भऽ जाय, धनो संपत्ति हो, प्रभुत्व भऽ जाओ आ ज्ञानो नहि रहो, एहन व्यक्ति के बिना सेवे करते। तऽ इएह इंद्र के भऽ गेलै। इंद्र के भेलै जे हम स्वर्गक जे राजा छी से हमही त्रिलोकी चला रहल छी, ई अभिमान आबि गेलै। ताहि दुआरे आइ आबि कऽ भगवानके नष्ट त्रिलोकेश मदम इंद्र आह कृतांजलि, नष्ट भऽ गेलनि अभिमान। जतेक पावर रहनि से तऽ लगा देलखिन। भगवान कहलखिन देख लियौ 7 सालक अवस्थामे गोवर्धन पर्वत उठा कऽ अहाँके जे घमंड रहए से चूर कऽ देलहुँ। भगवान किछु केलखिन, मारि केलखिन। जे आदमी ककरो घर पर मे से बोर्डिंग लगा कऽ पानि दऽ दो, लोक मारि करतै कि नहि? सामर्थ्य रहतै तऽ। लेकिन भगवान किछु नहि केलखिन, ओकर प्रतिकार केलखिन, छत्ता तानि लेलथि अपन। कते काल पानि दबहक दहक दैत दैत ओ पानि एको कम करू हल्का, दैत दैत ओ पानि थाकि गेलथि, अभिमान नष्ट भऽ गेलै। तऽ विशुद्ध सत्वम तब धाम शांतम आइ एलखिन और कहै छथिन जे अहाँ विशुद्ध सत्वमय छी हे भगवान, अहाँके अवतार धर्मक रक्षा के लेल होइए। तथापि दंडम भगवान विभर्ति धर्मस्य गुप्ति खल निग्रहाय, दुष्ट के दमन करे के लेल अहाँ अवतार लै छी, दुष्टक दमन करे के लेल अहाँके अवतार होइए, साधु के रक्षा करे के लेल, धर्मक रक्षा करे के लेल। अहीं पिता छी, अहीं गुरु छी, अहीं स्वामी छी। पिता गुरुस्तम जगतामधीशो दुरत्यय काल उपाद दंड, अहीं जगत के पिता, अहीं जगत के गुरु, अहीं जगत के स्वामी छी और अहीं जगत के नियंत्रण करे के लेल दंड धारण करे छी। लाठी लोग राखै छै ने, लाठी किया लोग लगै छै? दोसर के मारे दुआरे, सुरक्षा के लेल, कहीं खसि नहि पड़ी, कहीं कतौ कुकुर नहि हुलकि जाय, आ यदि विपत्ति आयल तऽ ओहिसँ रक्षो कऽ लेब। भगवान जे अस्त्र शस्त्र धारण केने छथिन से वएह दुआरे जखन लोग अपना आपके ईश्वर मानि लै छै, मानम विधुन्न जगदीश जगदीश मानी नाम, जखन अपना आपके ईश्वर मानि के व्यक्ति अनेक प्रकार के जे छै से गलत काज करऽ लगै छथिन, भगवान के अवतार भऽ जाइ छनि। और भगवान की करै छथिन, ओकर मद के अभिमान के नष्ट कऽ दै छथिन। सत्वम ममैश्वर्य मधुप्लतस्य, हमहूँ ऐश्वर्य के मद से चूड़ भऽ कऽ अहाँके अपराध केलहुँ। हे नाथ, हम मूर्ख छी, अपराधी छी, लेकिन अहाँ तऽ अपरा अहाँ तऽ जगतके स्वामी छियै। हे नाथ, अहाँके जे अवतार है ओ तऽ सबके रक्षा करै लए, हमरो रक्षा करू, हमरा क्षमा कऽ दिअ, एहिसँ हम सब दिन अहाँके सेवा करब। भगवान कहलखिन गम्यताम शक्रभद्रम में क्रियता में अनुशासनम, हे इंद्र जाओ अहाँके कल्याण हुए। भगवान तऽ भक्त वत्सल छथिन, भगवान तऽ भगवान छथिन, भगवान के क्रोध नहि अबै छै। भगवान कहलखिन जाओ शासन करू, लेकिन सदैव अपना आप के सेवक बुझि के सेवा करबै। यदि केओ मालिक अहाँके बनेलक, जनता के मालिक, गामक मालिक, अहाँ जनता के सेवक छियै, लोक अहाँके मालिक जरूर कहैया, लेकिन अहाँ सेवक छियै, सेवा के भार भेटल है। जेना हमर सबके काज की छियै, श्रोता के सेवा केनाइ, हुनका कथा सुनेनाइ। और यदि हम अपना आपके मालिक बुझि लेबै जे सिंहासन पर बैसल छी तऽ हम ही राजा छी, तऽ जे एक गद्दी पर बैसा सकैयो उतारो सकैयो। अपने मने तऽ नहि बैसलियै पर ई समाजे बैसेलखिन हँ, समाज के अधिकार छै उतारियो सकैयो। भाषा पर नियंत्रण, मर्यादा पर नियंत्रण, संस्कार पर सेहो नियंत्रण, ई तीन टा भार एक गद्दी पर बैसे वाला के राखऽ पड़ै छै। तऽ जे जतेक उच्च पद पर बैसै छै ने, ओकरा ओतेक जे छै से सावधान भऽ के रहबाक चाही, कियाकि खसै के डर रहै छै। जे जमीन पर बैसल छथि हुनका खसै के डर नहि छै, जे जमीन पर बैसल छथिन हुनका खसै के डर नहि छै, लेकिन जे जाहिमे 4 गो पौआ छै ओ कखन कोन पौआ लेब जेतै तकर कोनो ठीक नहि। तैं मर्यादा के रखबाक चाही। ईश्वरम गुरुमात्मानम त्वामहम शरणम गतः, हम अहाँके शरण में आयल छी। तऽ भगवान प्रसन्न भऽ के आशीर्वाद देलखिन, विदा केलखिन। सुरभि गौ माता सो भगवान के अभिषेक केलखिन दूध से। ओहि काल में जे दूध के धार प्रकट भेलै ने, एहि धरती पर भारतवर्ष में सोना चांदी हीरा जवाहरात के खान सब प्रकट भऽ गेलै। नदी में जे गेलै तऽ नदी में रस प्रवेश कऽ गेलै, नदी में बाढ़ि आबि गेलै, गाछ वृक्ष में यदि कतौ लागि गेलै तऽ महाराज मौधक धारा बहऽ लगलै, ओतऽ दिव्य दिव्य वस्तु सब प्रकट भऽ गेलै। भगवान के जखन अभिषेक केलखिन, कृष्ण अभिषिक्त एतानि सत्वानि कुरुनंदन, भगवान के जखन अभिषेक कयल गेलनि दूध से, ओ दूध जतऽ जतऽ पड़लै ओहि खेत सबमे सुंदर सुंदर औषधि और अन्न सब बिना जोतने बिना बाग केने अपने प्रकट भऽ गेल, बिना जोतल कोरल, भगवानक कृपा से। और ओहि काल में जकरा जकरा ओ अमृत प्राप्त भेलै, दूध प्राप्त भेलै, जकर आचरण राक्षस सनक रहे ओहो देवता भऽ गेलै। जे जानवर के स्वभाव रहे जो मांसे टा खाइ छलै ओ बाबाजी भऽ गेलै। एतऽ लिख देलखिन हेँ, निर्वैराण्य भवंस्तात क्रूराण्यपि निसर्गतः, भगवानक ओ चरणामृत के प्राप्त कऽ के जे हिंसक प्राणी रहे तिनको स्वभाव बदलि गेलै। तैं भगवान के लोग प्रसाद ग्रहण करै छथि, तैं भगवानक चरणामृत व्यक्ति ग्रहण करै छथि। वएह दुआरे हमर अंतःकरण पवित्र भऽ जायत। समय आबि गेलै एकादशी व्रत के, एकादशी व्रत आबि गेलै, देवउठान एकादशी, कार्तिक के मास रहे। एकादश्याम निराहार समभ्यर्च जनार्दनम, एकादशी केना करबाक चाही? एकादशी किनकर नाम छियनि? भगवती के नाम छनि एकादशी, और तिथि के नाम सेहो छै एकादशी। जेना दशमी भेलै, अष्टमी भेलै, नवमी भेलै, तिथि के नाम छै एकादशी। और एकादशी भगवती छथिन, जगदम्बा छथिन। भगवान एक बेर मुर नामक राक्षस सने युद्ध करैत रहथि। ओहि काल में भगवान बड थाकि गेलखिन। भगवान एकटा गुफा में जाके शयन केलथि। ओ राक्षस आबि गेलनि मारे के लेल भगवान के। भगवान के सूतल में मारते ना, तो भगवती हृदय से प्रकट भऽ गेलखिन एकादशी महारानी। अब प्रकट भऽ के ओकरा वध कऽ देलखिन। तऽ भगवान बड़ा प्रसन्न भऽ के वरदान देलखिन, जे केओ अहाँके व्रत करतथि, अहाँके पूजा करतथि, अहाँके स्तुति करतथि, अहाँके जे 26 टा नाम छनि एकादशी के, 12 महीना भेलै तऽ 12 दूना 24, आ मलमास भऽ गेलै तऽ 2 और, तऽ 26 टा एकादशी भेलखिन। तऽ केवल 26 एकादशी के नामो लेला से व्यक्ति के नरक में नहीं जाय पड़तै। व्रत केनाइ तऽ दूरक बात छै, यदि व्रत पार नहीं लगे तऽ एकादशी के नाम लऽ लिअ। किछु एहन व्रत छै जे अहाँ नहि करबै तऽ प्रायश्चित लागत, ओहिमे एकादशी के नाम छै। एकादशी व्रत नहीं करे वाला व्यक्ति के प्रायश्चित लागि जाइ छै। देवी भागवत में देलखिन है, सूर्योदयो स्वपेद्यो ही मत्स्य भोजी च यो द्विजः एकादशी विहीनश्च ते ब्राह्मणो यथोरगः। सबके एकादशी व्रत करबाक चाही, लेकिन खास कऽ के यदि ब्राह्मण एकादशी नहि करै छथि तऽ कहलखिन ओ विषहीन भऽ जाइ छथि, सर्प के समान विषहीन। विषहीन मने तेज समाप्त भऽ जाइ छनि हुनकर। सब जाति के एकादशी करबाक चाही, लेकिन यदि ब्राह्मण नहि करता तऽ ब्राह्मण के जे शरीर के संस्कार छनि से विलुप्त भऽ जेतै। ब्राह्मण यदि सूर्योदय काल में सूतल रहते तो संस्कार विलुप्त भ जेतै। ब्राह्मण यदि माछ खेतै तो संस्कार विलुप्त भ जेतै। ई देवी भागवत में लिखल छी, हम नहीं कहै छी, हमरा पर केओ एफ I R नहीं कऽ दे, ई हम भागवतक बात कहै छी। विष्णु दीक्षा विहीणानाम त्रिसंध्या रहितो नरः शिवा पूजादि रहितो ते ब्राह्मणो यथोरगः। जे दीक्षा से विहीन छथि, मंत्र नहीं लेने छथि, ओ चाहे वैष्णव दीक्षा हो चाहे तांत्रिक दीक्षा हो, गायत्री जप जे नहीं करै छथि ब्राह्मण, ओ महादेव के जे पूजा नहीं करै छथि, भगवती के पूजा नहीं करै छथि, ओ निस्तेज भऽ जाइ छथि। यहाँ के गायत्री उपाख्यान देवी भागवत में छै, ओकर श्लोक छियै। ताहि दुआरे एकादशी व्रत अवश्य करबाक चाही। एकादशी दिन के अन्न नहीं खेबाक चाही, कियाकि पाप के सामर्थ्य नहीं छै। एकादशी महारानी के डर से पाप की करै छै तऽ अन्न में जाके नुका जाय, अन्नक ढेरी में नुका जाय। तऽ जे अन्न ग्रहण करै छै तऽ शास्त्र कहै छथिन ओ पापे खाइ छथि। तैं तऽ लिख देलखिन एकादश्याम निराहार। निराहार मने कोनो आहार ग्रहण नहि करैत। और गर्ग संहिता में कहै छथिन जे एकादशी के दिन पहले तऽ नियम देलखिन जे निराहार करी, बिना जल के बिना फल के। लेकिन यदि शरीर स्वस्थ नहीं है, रोगग्रस्त है, व्रत कऽ रहल छी, तऽ कहलखिन फलाहार कऽ के। लेकिन फलाहार कै बेर? कहलखिन एक बेर फलाहार। एकादशी मने ई नहीं जे 11 बेर फलाहार। एकादशी मने 11 बेर नहीं, एक बेर। और एक बेर से यदि दोसर बेर करते हैं तो कहलखिन आधा फल हुनका प्राप्त होइ छै, आधा फल। हाँ कह सकै छी तऽ 50% कम से कम हेबे करत। हाँ, एक बेर यदि केलहुँ तऽ समझा, आ नहि यदि एक बेर से बेसी कऽ लेलियै तऽ आधा फल भेटत। समभ्यर्च जनार्दनम, भगवान के सेवा पूजा करी, अर्चन वंदन करी एकादशी दिन। एकादशी के राति में जागरण के महत्व छै, भजन के महत्व छै, कथा सुनी ओहि दिन। स्नातुम नंदस्तु कालिंद्या द्वादश्याम जलमाविशत। नंद बाबा एकादशी व्रत केने रहथि, राते में नींद टूटि गेलनि। बूढ़ पुरान सबके ओहिनो नींद कम होइ छै, भले कतबो विलंब से सुतै छथिन, लेकिन ओकर नियम बनल छनि सब दिन का। और 3 बजे में उठब तऽ 3 बजे में उठब, पराती करब तऽ पराती करब, चाहे 3 बजे हो चाहे 2 बजे हो। नंद बाबा के 2 बजे राति में नींद टूटि गेलै। आ ई 2 बजे जे छियै, 11 बजे के बाद से लऽ कऽ आ 2 बजे रात्रि आसुरी बेला छियै, ई मनुखक समय नहीं छियै। आसुरी बेला छै। नंद बाबा के नींद टूटि गेलै। स्नान करबाक चाही 3:30 बजे के बाद, ओहिसँ पहिले स्नान नहि करबाक चाही। जल देवता शयन करै छथिन 3:30 बजे से पहिले। नंद बाबा चलि गेलखिन स्नान करे के लेल। तम गृहीत्वा नयद भृत्यो वरुणस्यासुरोन्तिकम अविज्ञायासुरीं बेलां प्रविष्टम उदकम निसी। राते में चलि गेलखिन जमुना जी में जाकर स्नान करे के लेल। ओहि काल में वरुण देवता के एकटा नौकर घूमैत रहथिन और ओ नंद बाबा के देखलखिन, कहलखिन कहू तऽ ई नंद बाबा भऽ कऽ गलती कऽ रहल छथि, ई समय छियै स्नान करे के, जमुना जी सुतल छथिन अखन। ओ टांग पकड़ि कऽ लऽ कऽ नीचा घींच लेलखिन, पाताल लोक लऽ कऽ चलि गेलखिन वरुण देवता के नगरी। अरेस्ट कऽ लेल गेलनि हिनका। आब इम्हर जखन नहि एलखिन नंद बाबा स्नान कऽ कऽ, तऽ ग्वाल बाल सब काना कन्नोर कन्नारोह टूटि गेल। वृंदावन में नंद बाबा डूबि गेलथि, नंद बाबा डूबि गेलथि। सब भगवान कृष्ण लगमे गेलखिन, भगवान बलराम जी लगमे गेलखिन जे अहीं दुनू गोटे टा बाबा के आनि सकै छी और ककरो सामर्थ्य नहि छै। बाबा नहि रहता तऽ हमसब प्राण के त्याग कऽ देबै, कियाकि नंद बाबा हमर सबके प्राण छियै, तऽ नंद बाबा बिना वृंदावन वृंदावन नहि। भगवान कहलखिन ठीक छै, चिंता नहि करू। तऽ भगवान जखन वरुण लोग पहुंचलखिन तऽ वरुण देवता देखलखिन जे जगत के स्वामी एला, बाह्य और आभ्यंतर जे इंद्री तकर स्वामी वरुण देवता बहुत पैघ पूजा केलखिन, उत्सव मना देलखिन, बहुत पैघ पूजा। भगवान के अपन से पैघ सिंहासन पर बैसा के अद्य में निर्भृतो देहो देवार्थोधिगत प्रभो त्वत्पाद भाजो भगवन बापू पारमध्वनः। हे नाथ, आइ हमर ई शरीर धारण केने हमर सार्थक भऽ गेल। आइ अहाँके चरण के दर्शन भऽ रहल है, हमर हमरा हमर कुल पवित्र भऽ गेल। हे नाथ, नमस्तुभ्यं भगवते ब्रह्मणे परमात्मने न यत्र श्रूयते माया लोक सृष्टि विकल्पना। अहाँ भक्त के लेल भगवान छी, वेदांती के लेल ब्रह्म छी और जोगी के लेल परमात्मा छी। भगवान के तीन स्वरूप छै। भगवान के कटा स्वरूप? तीन टा स्वरूप। ब्रह्मेति परमात्मेति भगवान इति शब्दते। भगवान के ब्रह्म सेहो कहल जाइ छै, भगवान के भगवान सेहो कहल जाइ छै, आ भगवाने के परमात्मा सेहो कहल जाइ छै। लेकिन सब ई अलग अलग कहल जाइ छै। ब्रह्म के कहै छथिन, कहलखिन जे वेदांती छथि, वैदिक छथि, विद्वान छथि, ज्ञानी छथि, ओ भगवान के ब्रह्म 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 कही वेद बखाना। भगवान के ब्रह्म कहै छथिन। आ जे भक्त सब छथि ओ की कहै छथिन? हमर भगवान, हमर भगवान। सएह ने कहै छियै? ई कहै छै जे हमर ब्रह्म नहि। ज्ञानी कहै छै हमर ब्रह्म जे छै से हमरा ई कहि रहल छथि, और भक्त कहै छथिन हमर भगवान एना। आ जे जोगी मुनि महात्मा छथि ओ कहै छथिन परमात्मा। तीन टा स्वरूप भगवान के छै। हे भगवान, अहाँके बारम्बार नमस्कार करै छी। अजानता माम केन मूढ़ेना कार्य वेदिना आनितोयम तब पिता तद भवान क्षन्तुमर्हति। हे नाथ, हमर ओ नौकर जे छै से मूर्ख अछि, अज्ञानी अछि, ओ नहि बुझि सकलै जे अहाँके बाबा छिया। हमरा बुझल है अपना पिताजी से बड़ प्रेम करै छियै। हे श्याम सुंदर कन्हैया, हमरे लोभ रहे। अहीं अहीं कहै छियै ने जे घर में भक्त जाइ छथिन तऽ भगवान पाछू पाछू। आ तैं नंद बाबा के आनि लेलियै ने, नंद बाबा के लाते तऽ अहूँ आबि गेलियै ने, नहि तऽ अहाँ अबितियै। ताहि दुआरे लोक अपना घर में भक्त के बजबै छथिन हमरा घर आओ, कियाकि भगवान पहिले नहि एतै, प्रधानमंत्री जी डायरेक्ट नहि एतै, पहिले विधायक संसद के पठबै छथिन, पहिले मुखिया जी के इंक्वायरी लेल पठेथिन, एसपी डीएसपी के पठेथिन, सबसे लास्ट में अबै छथिन ने। भगवानों के सिद्धांत छनि पहिले भगत आगू जेता, ओ घर पवित्र हेतै तखन हम ओतऽ पहुँचब। ताहि दुआरे कहै छथिन विभीषण जी महाराज, अब मोहि भाव भरोस हनुमंता। भरोस हनुमंता। बिनु हरि कृपा मिलही नहीं संता। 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 भगवान जखन बड़ कृपा करै छथिन तखने भक्त के दर्शन होइ छै। संत भक्त के दर्शन सामान्य दर्शन नहि छै। लंकनी के नाम सुनने हेबै ने? लंकनी, लंका। हनुमान जी एक मुक्का मारलखिन तऽ मुक्का फूटि गेलै। मुठिका एक महाकपि हनी रुधिर बमत धरणी ढनमनी। एके मुक्का में जे छै सत्संग भऽ गेलै। ओकरा प्रेम से बुझलखिन तखन, नहि बुझलखिन तखन दऽ देलखिन, मुँह कान फोड़ि देलखिन। आ जाकि मुँह कान ओकर फुटलै तऽ हाथ जोड़ि कऽ लंकनी कहै छनि जे तात मोर अति पुण्य बहुता, देखो नयन राम कर दूता। आइ हमर बड्ड पुण्य रहै, राम जी के दूत के दर्शन भऽ रहल है। कियाकि ब्रह्मा जी कहने रहे जे दिन मुंह फूटि जेतौ ते दिन बुझिए भगवान के भक्त आबि गेलथि, लंका के विनाश भऽ जेतै। तऽ भगवान के जे भक्त छथिन ने, ओ साक्षात भगवान रूप छथिन। भगवाने भक्त रूप में टहलै छथिन। भगवान जे सबठाम एना कऽ शंख चक्र लऽ कऽ घुमथिन से हेतै? सम्भव छै? आ यदि कहीं आबि जेथिन तऽ लोक कहतै रासलीला हम से आबि गेलखिन कतौ, लोक चिन्हबे नहि करतै। लगे रासलीला में जे राति में मेकअप केलखिन से निशा अखन तक नहि टूटलै ने। चिन्ह सके कियो भगवान के? तैं भगवान भक्त रूप में दर्शन दऽ के जीव के कल्याण करै छथिन। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। हे नाथ, हमर बड्ड सौभाग्य अहाँके दर्शन भेल। और तो महाराज नंद बाबा के बड्ड पूजा भेलनि, सेवा भेलनि। आइ नंद बाबा जखन एलखिन वापस तऽ अपना समस्त ग्वाल बाल गोप सबके, जाति भाय सबके बजा के ई बात कहलखिन। कृष्णे च सन्नतिम तेषां ज्ञातिभ्यो विस्मितो ब्रवीत। हुनका बड़ा आश्चर्य लगलनि। अपन गाम में आबि कऽ सबके कहलखिन हमर कन्हैया लल्ला कनुआ साधारण नहि, ओ जगत के स्वामी, आहा ईश्वर, ओ जगत के स्वामी छियै। अरे वरुण देवता हुनकर ततेक स्वागत केलखिन जे हम की कहू, हमर कन्हैया तऽ जगत के स्वामी है। अपि नः स्वगतिम सूक्ष्माम उपाधास्य दधीश्वर। ओ सर्वदर्शी छथि, सर्वज्ञ छथि, सर्वद्रष्टा छथि, सर्वाध्यक्ष छथि, सर्वांतर्यामी छथि, घट घट वासी छथि, वह जगत के परमात्मा छिया। आब तुम्हारा जा की चर्चा चलले, ग्वाल बाल सब कहै छथिन यदि भगवान छथि हो तखन हमरा सब पर कृपा करथिन। कियाकि जखन जोगी मुनि महात्मा पर कृपा करै छथिन अपन धाम के दर्शन करबै छथिन। कि हमरा सबके गोलोक के दर्शन हेतै, वैकुंठ के? हमरा सबके पुण्य छै। कियाकि महाराज जन्म जन्म जखन मुनि महात्मा तपस्या करै छै तखने ओ पूरा होइ छै। आ तखनो हेतनि की हेतनि तकर गारंटी? जन्म जन्म मुनि जतन कराही, जन्म जन्म मुनि जतन कराही, जन्म जन्म मुनि जतन कराही, जन्म जन्म मुनि जतन कराई। अंत राम कही आब, अंत राम कही आवत नाही। उमा कहो मैं अनुभव अपना, उमा कहो मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना, सत हरि भजन जगत सब सपना। सत हरि भजन जगत सब सपना। ओ सत हरि भजन जगत सब सपना। सत हरि भजन आ जगत सब सपना छी। सपना में लोग की की नहीं देखे छी, सबटा पूरा होइ छै। आ पूरा हेतै तऽ गड़बड़ो हेतै भाय। की की लोग देख लै छै उटपटांग चीज सब कखनो। भगवान के जखन कृपा होइ छनि तखने जीव के प्राप्त होइ छै। सब एलखिन भगवान निहोरा केलखिन भगवान से प्रार्थना। भगवान तऽ करुणावान छथि। भगवान देखलखिन जे हमर भक्त सबके इच्छा छनि तऽ दर्शयामास लोकम स्वम गोपानाम तमसः परम। भगवान अपन लोक के दर्शन करा देलखिन, गोलोक, अपन गोलोक लऽ गेलखिन जतऽ केवल सत्य मई सुभी राधा रानी से ब्रह्मा विष्णु गदगद भऽ गेलै। सबके लऽ कऽ वापस फेर भगवान आबि गेलै। समय चक्र आगू बढ़ले। भगवान जखन चीर हरण केने रहथिन गोपी सबके, गोपी कोन कामना से भगवती के सेवा केलखिन कात्यायनी के, जे भगवान हमर पति रूप में भेटैत, या ना कामना छनि गोपी सबके। जखन राम जी के दर्शन भेलनि मिथिला के नारी सबके, राम जी सनक दुल्हा के जखन देखलखिन तऽ सब मिथिलानी के इच्छा भेलनि जे हमरो एहने बर हुए। भगवान कहलखिन मांगू की लेब, अहीं सनक स्वामी हुए। भगवान कहलखिन हमरा सनक फोटो स्टेट अलग से नहि छै, एकर जेरॉक्स कॉपी नहि होइ छै, ई एकेटा अहीं बनि जइयौ तखन मोनक बात बुझियौ। कहलखिन मोनक बात बुझब लेकिन एहि जन्म नहि, अगिला बेर। लक्ष्मी जी के सखी सब जे छथिन बैकुंठ में, हुनको मोन भऽ गेलनि नारायण सनक बर हुए। नर नारायण के तपस्या के भंग करे के लेल स्वर्ग से अप्सरा एलखिन, एलखिन तप भंग करे ला, अपने मोन चलि गेलनि इम्हर उम्हर। कहलखिन अहीं सनक पति हुए। कहलखिन अगिला अवतार में। धरती माता के सखी सब कहलखिन, कहलखिन अगिला अवतार में। जंगल गेलै तऽ भगवान वनवास में तऽ जतेक गामे गामे महिला सब बेटी सब देखलखिन सबके मोन भेलनि, कहलखिन अगिला अवतार में। एतऽ तक कि लंका में जे राक्षसी सब देखलखिन ओकरो मोन भऽ गेलै। भगवान कहलखिन अगिला अवतार में। किष्किंधा नगर के महिला सब देखलखिन, भगवान कहलखिन अगिला अवतार में। वेद के जे ऋचा छथिन, वेदक ऋचा सब, ओहो कहलखिन जे हमरा से विवाह करू। भगवान कहलखिन अगिला अवतार में। रामावतार में 16,100 स्त्री सब एकटा गुफा में बंद रहथिन। दुंदवी नाम के राक्षस बंदी बना लेने रहे, भगवान ओकरो उद्धार केलखिन। ओहो 16,100 राजकुमारी कहलखिन हमरा से बियाह करू। भगवान कहलखिन एहि अवतार में नहीं है, अगिला बेर। भगवान जतेक राम जी यज्ञ केलथि बिना जानकी जी के, ओहिमे जे मूर्ति बनलै ओहो सब जीवित भऽ के आबि गेलखिन भगवान लग, हमरा से बियाह करू। कहलखिन एहि अवतार में नहि। एतेक गोपी सब छथिन, एक आधटा गोपी नहि, और लिए एकटा तो और विचित्र गोपी सब छै। दंडक वन प्रभु पावन किन्नो ऋषियन त्रास मिटाई। भगवान जखन दंडक बन गेलै, ऋषि मुनि महात्मा देखलखिन जे भगवान शबरी के आश्रम पर गेलखिन, ऋषि मुनि के आश्रम पर नहीं गेलखिन, कियाकि सबके अभिमान रहे, पुरुष अभिमान बेसी होइ छै कि हम पुरुष छी तो स्त्री छिया। भगवान के तो निर्मल मन जन सो मही पावा। भगवान एकोटा ऋषि के नहीं गेलखिन देखे के लेल ओहि दंडक वन में। तखन ऋषि मुनि महात्मा के अभिमान नष्ट भऽ गेलै। ओ कहलखिन आइ बुझि गेलियै जे स्त्री तत्व जगत के श्रेष्ठ तत्व छै। तैं भगवान कौशल्या के कोख से जन्म लेलखिन, यशोदा के कोख से जन्म लेलखिन। भाग्य तऽ स्त्रीए के ने छै जे भगवानों के अपना कोख में आनि सकैए, पुरुष तऽ नहि आनि सकैए, स्त्री के सामर्थ्य छै। ताहि दुआरे भगवान से जाके प्रार्थना, भगवान के रूप देखलखिन तऽ भेलनि भरि पाँच के पकड़ी। ओ ऋषि मुनि महात्मा सब करोड़ों करोड़ों वर्ष तक तपस्या केलखिन। भगवान जखन एलखिन दर्शन दिल तऽ एकेटा कामना जे गोपी बनि कऽ अहाँके सेवा करी। ई बुढ़वा पार्टी सब सेहो गोपी बनि के एलखिन हेँ। मने जे पूर्व जन्म में पुरुष रहथि, एहि जन्म में गोपी बनि के एलखिन हेँ। गोपी मने की? जकर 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 एक एक इंद्री से केवल भगवान के नाम रस के पान करे छै, इंद्र कृष्ण रस पीवे वाली गोपी। गो मने इंद्री, पी मने पान करने वाली। एक एक इंद्री से मने आंख भगवान का दर्शन, कान भगवान कथा श्रवण, नाक से भगवान का प्रसाद, भगवान के निर्माल्य के ग्रहण, जीवा से भगवान के नाम कीर्तन, और हाथ से दिन रात भगवान के सेवा। या तो दिन रात करै छथिन गोपी, और दोनों और कोनो काजो छनि हुनका? अब कभी गोपी तो घर परिवार सब चलबै छै, सबटा चलबै छलखिन गोपी, लेकिन मन में की छनि भाव? हम भगवानक काज कऽ रहल छी। पति के भगवान मानै छलखिन, साउस के भगवान मानै छलखिन, बेटो के भगवाने मानै छलखिन, गाय के भगवाने मानै छलखिन, नौकरो के भगवाने मानै छलखिन, गोबरो पोतै छलखिन तऽ वही छलखिन भगवाने के काज करै छी। हम अहाँ कहै छी अपन काज करै लए जाइ छी। कतऽ जाइ छी यौ? कनि अपना खेत पर जाइ छी। भगत की कहै छथिन? भगवानक काज करै लए जाइ छी। कतऽ जाइ छी? भगवान लए भोग बनबै लए। कतऽ जाइ छी? भगवान द्वारा स्नान करै लए। कतऽ जाइ छी? भगवान लए फूल अनै लए। हरेक चीज में भगवान के जोड़ि दै छथिन, और हम अहाँ की करै छियै? अपना आपके जोड़ि दै छियै। प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है, प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है, प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है, प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है, हरि आपकी कृपा से सब काम हो रहा है, हरि आपकी कृपा से सब काम हो रहा है, करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है, करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है, प्रभु आपकी कृपा से। राधे। पतवार के बिना ही जय हो। मेरी नाव चल रही है, ओ पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है, पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है, पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है, हैरान है जमाना मंजिल भी मिल रही है, ओ हैरान है जमाना मंजिल भी मिल रही है, करता नहीं मैं कुछ भी, कुछ भी करता नहीं मैं कुछ भी, कुछ भी करता नहीं मैं कुछ हरि बोल। भी। पर सब काम हो रहा है, करता नहीं मैं कुछ भी, सब काम हो रहा है, हरि आपकी कृपा से सब काम हो रहा है, हरि आपकी कृपा से। राधे। प्रेम से मीठ मीठ ताली बजाकर। आंधियों में तुमने ही मुझको थामा। तूफान आंधियों में तूने ही आके थामा। तूफान आंधियों में तूने ही मुझको थामा। तूफान आंधियों में तूने ही मुझको थामा। जीवन में करोड़ों दुख भेल, लेकिन अहाँ नहीं छोड़ल। हे नाथ, अहीं के कृपा से, भगवान के कृपा से तो लोको मदद करे छे ने। संसारो जो व्यक्ति मदद करे छे तो जहाँ पर कृपा राम के होई। यदि कृपा नहीं तो देखियो, रोड पर घूमैत रहे छे, अहाँके बोरा लेने लटकल दे रहे छे कि नहीं। तुम कृष्ण तूफान आंधियों में जय हो। तुमने ही मुझको थामा। तूफान आंधियों में तूने ही आके थामा। तुम कृष्ण बन के आए, आए, जब मैं बना सुदामा। ओ तुम कृष्ण बन के आए, जब मैं बना सुदामा। जब मैं बना सुदामा, सुदामा जब जब मैं बना सुदामा। सुदामा जब जब मैं मैं बना सुदामा। तेरा करम ये मुझ पर, तेरा करम ये मुझ पर सरे आम हो रहा है। तेरा करम ये मुझ पर सरे आम हो रहा है। प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है। प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा नाम हो रहा है। मेरा मेरा नाम हो रहा है। मेरा नाम हो रहा है। मेरा नाम हो रहा है। करते हो तुम कन्हैया। जय हो। मेरा नाम हो रहा है। करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है। प्रभु आपकी कृपा से, प्रभु आपकी कृपा से, हरि आपकी कृपा से। भगवान के कृपा से सबटा काज जगत के होइ छै। ओ गोपी सब जिनकर मन तन मन धन में भगवाने टा छथिन, केवल भगवान, ई शरीर भगवान के प्राप्ति के लेल भेटल छनि, बस वएह टा उद्देश्य छनि जीवन के। तो भगवान वचन देने रहथिन गोपी सबके जे कोजगरा के राति जे हेतै, कोजगरा के राति, जकर नाम छै शरद पूर्णिमा, कौमदी महोत्सव। संस्कृत में कोजगरा के कहै छै कौमदी महोत्सव, मैथिली में हम कहै छै कोजगरा। कोजगरा मने जे राति खूब जागरण करी, जगरना करी, कोजगरा, ओहि दिन जागरण करबाक चाही। सनातन धर्म के व्यक्ति सब कोजगरा के राति में महालक्ष्मी के पूजा करै छथि। लक्ष्मी जी के विशिष्ट यदि कृपा चाहिए तो कोजगरा के राति में लक्ष्मी जी के आराधना करू। धन के कमी है तो भगवती अत्यंत प्रसन्न भऽ जाइ छथिन। स्त्री सूक्त के पाठ करू या लक्ष्मी जी के नाम जप करू, घर में अखंड दीप जराओ घी के। ई सब नियम छै कोजगरा के। भगवान के पान मखान भोग लगाओ, बतासा भोग लगाओ, मिठाई भोग लगाओ, बांटू ओकरा, असगरे नहीं खा लिया, ओकरा बटबाक छै, ई नियम छै। तो भगवान अपिता रात्रि शरदोत फुल्ल मल्लिका विक्षरंतुम मनश्चक्रे योग माया मुपाश्रिता। भगवान तो संकेत केने रहथिन जो भाई राति में जाके बंसी बजते तो सब आबि जायब दौड़ल दौड़ल। तो भगवान अपी आइ दै छथिन। देखियौ, हमरा अहाँके मन कनि सेटिंग करऽ पड़ैए, तखन कतहु हम बढ़ै छियै। कोनो भी काज करैसँ पहिले हम मन के संरचना तैयार करै छै। बिना मन के टारगेट के काज हेतै? जेना मोबाइल में नंबर निकालि के डायल करऽ पड़ै छै तखन फोन लगै छै ककरो, तहिना मन के सेटिंग करऽ पड़ै छै, कॉन्टैक्ट नंबर मिलाबऽ पड़ै छै जे ओतऽ जेबाक है। यदि मन मन नहि कहतै तऽ जेबै? संसारक व्यक्ति के मन छै, भगवान लगमे सब वस्तु छै, लेकिन एकटा चीज नहि छै भगवान के, भगवान के मोन नहि छै। भगवान के की नहि छै? भगवान के मन नहीं छै। अभी पधारी। हमर गांव से श्रोतागण सब सेहो एलखिन हेँ। मास्टर साहब छियै हमर सबके और हमर पूज्य पिताश्री के सेहो आगमन होयवला छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। असगर एलियै की एलखिन? तो भगवान ऐ अपन वीक्षणंतु मनश्चक्रे, भगवान मन के उत्पन्न केलखिन है, मोन बनेलखिन। भगवान के मोन नहीं छै, लेकिन भगवान मन के संरचना केलखिन जे हमरा गोपी के संग बिहार करवा के, अय गोपी के संगे बिहार करवा के। शरदोत फुल मल्लिका, ओ शरद पूर्णिमा के रात्रि में सरोवर में कमल पुष्प सब प्रकट भऽ गेलखिन। कौमदी पुष्प सब प्रकट भऽ गेलखिन। वीक्षरंतुम मनश्चक्रे योग माया मुपाश्रिता, भगवती जे योग माया छथिन भगवान के, ओहि योग माया के संकेत केलखिन। योग माया के छथिन? योग मने ही छै जोड़, आ माया तो भगवती के इशारा पर, भगवान के इशारा पर चलै छथिन, दासी छथिन भगवान के, अर्धांगिनी छथिन। तो योग माया मने राधा रानी। योग माया उपाश्रिता, उपाश्रिता मने छै उपासना। ऐ भगवान के इच्छा भेलनि जे हम महारास के प्रकट कऽ के और महारास में राधा रानी के सेवा करी, कियाकि राधा रानी जगत के स्वामिनी छथिन। और एकटा बात कही तो खराब नहीं लागे, वृंदावन के मलकिन राधा रानी छथिन, भगवान ने। भगवान तो सेवक छथिन, भगवान के वृंदावन में क्यों भगवान मानते नहीं छै। आइ तक अहाँ सुनलिए वृंदावन में बाके बिहारी भगवान की जय? सुनलिए? की कहल जाइ छै? वृंदावन बिहारी लाल की जय, बाके बिहारी लाल की जय, राधा रमन लाल की जय, राधा गोविंद लाल की जय, राधा दामोदर लाल की जय। ओ लल्ला छथिन वृंदावन के, भगवान नहीं छथिन। के छथिन? लल्ला। भगवान के ओतऽ सखा मानल जाइ छै, लल्ला मानल जाइ छै। लेकिन अहाँ जाओ राधा रानी के दरबार में तो ओतऽ की लिखल छै? लाडली सरकार की जय। की लिखल छै? लाडली महाराज की जय। मुख्य गेट पर जखन जेबै, बरसाना में जे चढ़बै सीढ़ी पर में, लाडली सरकार के नाम लिखल छै। तऽ सरकार के, पार्लियामेंट के, राष्ट्रपति के, जेना एखन द्रौपदी मुर्मू जी, तहिना असली राष्ट्रपति तऽ राधा रानी छथिन, भगवान तऽ प्रधानमंत्री छथि, सेवक। मोदी जी कहै छथिन ने, हम मालिक नहि छी, हम सेवक छी, हम जनता के प्रधानमंत्री नहि छी, प्रधान सेवक छी हम। तहिना भगवान कहै छथिन जे हम तऽ राधा रानी के गुलाम छी। तैं वृंदावन में एकटा गीत गायल जाइ छै, वृंदावन के गीत बड़ा प्रसिद्ध छै। सुन बरसाने वारी गुलाम तेरो बनवारी, सुन बरसाने वारी गुलाम तेरो बनवारी, सुन बरसाने वारी गुलाम तेरो बनवारी, सुन सुन बरसाने वारी गुलाम तेरो बनवारी, सुन बरसाने वारी, गुलाम तेरो बनवारी। सुन सुन बरसाने वाली, गुलाम तेरो बनवारी। बड़ी बड़ी अखियों में भीनी भीनी कजरा, बड़ी बड़ी अखियों में भीनी भीनी कजरा, बड़ी बड़ी अखियों में भीनी भीनी कजरा, बड़ी बड़ी अखियों में भीनी भीनी कजरा। लट लट कावे गिरधारी, गुलाम तेरो बनवारी। लट लट कावे गिरधारी, गुलाम तेरो बनवारी। सुन बरसाने वारी, गुलाम तेरो बनवारी। सुन सुन बरसाने वाली, गुलाम तेरो बनवारी। राधे। बरसाने की प्रेम गली में, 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 बरसाने की प्रेम गली में, बरसाने की प्रेम गली में, छम छम नाचे गिरधारी, गुलाम तेरो बनवारी। छम छम नाचे गिरधारी, गुलाम तेरो बनवारी। सुन बरसाने वारी, गुलाम तेरो बनवारी। सुन बर बरसाने वाली, गुलाम तेरो बनवारी। गुलाम तेरो बनवारी, गुलाम तेरो बनवारी। बनवारी, गुलाम तेरो बनवारी। सुन बरसाने वाली, गुलाम तेरो बनवारी। सुन बरसाने बरसाने वाली, गुलाम तेरो बनवारी। सुन बरसाने वाली, गुलाम तेरो बनवारी। सुन बरसाने बरसाने वाली, गुलाम तेरो बनवारी। गुलाम तेरो बनवारी, गुलाम तेरो बनवारी। तऽ भगवान तऽ गुलाम छथिन, सेवक छथिन। तऽ भगवान आइ योग माया के उपासना केलखिन। योग माया उपाश्रित, उपाश्रित मने सबसे पहले महाराज के प्रारंभ करे से पहले, कोनो भी काज करे से पहले पहले लोग गुरु के वंदना करे छथिन ने, मंगलाचरण करे छथिन ने। तऽ भगवान एतेक नमहर काज करऽ जा रहल छथिन, तऽ पहले जगत के जे गुरु आचार्य छथिन राधा रानी, तिनकर सेवा केलखिन, दिव्य श्रृंगार केलखिन राधा रानी के। देखियो परियो वह कुंज कुटीर में बैठियो पलोटत राधिका पायन। राधा रानी के चरण सेवा कर रहल छथिन भगवान। अपना हाथ से अलता लगबै छथिन, अपना हाथ से पैरंगा कऽ रहल छथिन, अपना हाथ से मेहंदी लगेलखिन, अपना हाथ से सबटा सर्वांग श्रृंगार राधा रानी के केलखिन। मस्तक झुका कऽ प्रणाम केलखिन। जतऽ प्रेम छै ने ओतऽ छोट और पैघ नहि मानल जाइ छै। छोट पैघ कतऽ छी? संसार परिवार के लेल हम बड़ छी, अहाँ कनिया छी, एतऽ पैघ छोट हेतै। अहाँ पिता, अहाँ पुत्र, अहाँ माँ, अहाँ बेटा, अहाँ भौजी, अहाँ ननैद, अहाँ मौसा, अहाँ मौसी, मामा मामी, काका काकी, ई संबंध छी संसार के परिवार के। ई सामान्य संबंध छियै। अति विशिष्ट संबंध की छियै? प्रेमक संबंध, भक्त और भगवान के, गुरु और शिष्य के, माता पिता और संतान के। बच्चा थाकि जाइ छै तऽ बच्चा के पैर में माँ तेल लगबै छथिन कि नहि? लगबै छथिन ने? चेला यदि थाकि जाइ छै तऽ गुरुजी कोरा में नहि उठा लै छथिन बच्चा के? तऽ भगवान के वएह संबंध छनि। देखियौ, राधा रानी राधा रानी छथिन, लेकिन प्रेम के संबंध में छोट पैघ नहि। को बड़ छोट कहत अपराधू। तो भगवान आह्लादनी शक्ति के चरण में अपन मस्तक झुका देलखिन। ई छै प्रेम। राम ही केवल प्रेम प्यारा। बड़ा सुंदर समय रहे। भगवान संकल्प केलखिन, तडोदू राज ककुभ करेर मुखम प्राच्या विलंबन ऋणेन संतमय। संकल्प करिद्री चंद्र देवता प्राची दिशा में प्रकट भऽ गेलखिन और चंद्रमा के जते पत्नी सब सब सेवा करे लए प्रकट भेलखिन। और साल में जे 366 टा जे राति छथिन, कएटा राति होइ छथिन? 65 66 या ने होइ छै? मलमास भऽ गेल तऽ 66 नहि भेल तऽ 65, 365। ई 365 रात्रि के यदि अहाँ सतयुग त्रेता द्वापर के गणना कऽ दियौ, कतेक राति भेलै? हरेक रात्रि देवी छथिन, देवी छथिन भगवती। राति की छथिन? देवी। तैं निशा पूजा होइ छै। निशा मने होइ छै रात्रि। रात्रि रूपेण संस्थिता भगवती राति छथिन। अगर राति नहि हेतै तऽ लोकके जे छै से विश्राम हेतै? दिनमे विश्राम नहि होइ छै, असली विश्राम रात्रिमे होइ छै। तैं गीतामे लिखलखिन भगवान, या निशा सर्वभूतानाम तस्याम जागृति संयमी। गीतामे लिखल छै जे दुनिया के लेल भगवान निशा रात्रि बनेलखिन जे लोग कम से कम 6 घंटा 7 घंटा सुतते। सामान्य व्यक्ति के जे बच्चा सब छै तकरा 8 घंटा सुतबाक चाही, ओहिसँ जे नमहर छै तिनका 7 घंटा, और ओहो से बेसी जे ऊपर तो 6 घंटा, और योगी मुनि महात्मा 4 घंटा। और किछु एहन महात्मा होइ छथिन नींद पर विजय प्राप्त कऽ लै छथिन तऽ अर्जुन जकाँ गुड़ाकेश भऽ जाइ छथिन। गुड़ाकेश मने नींद पर विजय प्राप्त करने वाला। अर्जुन के नींद नहि होइ छलनि, मने ओ नींद पर विजय प्राप्त कऽ लेने, रातिक अभ्यास करै छलखिन। अर्जुन रातिक अभ्यास करै छलखिन। कोनो भी काज जे राति के करबै ने तऽ अहाँके बेसी दिन तक टिकत, कियाकि राति के दुनिया शांत रहै छै। दुनिया शांत तखने ने अहाँके मन शांति भेटत। अशांति में जहाँ बैस जेबै काज करै लए, इम्हर डीजे बजैत रहतै और गीता लऽ कऽ बैसबै तऽ मन लागत? रोड पर में बगल से ट्रक ट्रैक्टर जेतै तऽ अहाँके पाठ करे में मन लागत? नहि लागत। तऽ दृष्ट्वा कुमुदवंत मखंड मंडलम रमाननाभम नवकुंकुमारुणम वनम च तत्कोमलगोहिरञ्जितं जगो कलम्बाम दृशाम मनोहरम। ओ समस्त जुग जुग के रात्रि सब दिव्य श्रृंगार कऽ केलखिन भगवान के सेवा करे लए। और तिनकर मुख्य छथिन पूर्णिमा। 365 रात्रि जे होइ छै तकर मालिक के पूर्णिमा। पूर्णिमा जे छथिन राति, ओ सभक मलिकिन छथिन। ओ आगू आगू एलखिन। जगौ कलम्बाम दृशाम मनोहरम, संपूर्ण जंगल के सजा देलखिन। ओ जे वृंदावन पूरा जंगल के एकदम चमका देलखिन, सुंदर बना देलखिन। ओहि काल में कमल पुष्प प्रकट भऽ गेलै सरोवर में। जूही चंपा चमेली बेली के फूल सब गम गम मह मह, जेना एखन राति में सिंघार के फूल मह मह सुगंधित, तहिना वातावरण सुगंधित भऽ गेलै। ओहि दिव्य सिंहासन पर बैसल रसराज भगवान रासेश्वर श्री कृष्ण साक्षात शिव स्वरूप बंशी के अपना अधर पर धारण केलखिन। भगवान बंशी बनि गेलखिन महादेव। बंशी के छथिन स्वयं महादेव। रामावतार में हनुमान जी सेवा केलखिन और कृष्णावतार में महादेव सेवा केलखिन भगवान के बंशी बन के जाके बंशी धारण केलखिन। निशम्य गीतम तदनंग वर्धनम ब्रजस्त्रिय कृष्ण गृहीत मानसा। ओहि निशीत राति में जखन भगवान बंसी बजेलखिन और कामराज बीज मंत्र के उच्चारण केलखिन बंसी पर में, आ जगमुरण्योन्यम लक्षित उद्यमा, सब गोपी सब एहिसँ पहिले जे जाइ छलखिन भगवान के दर्शन करे लए, तो चाहे भगवती कात्यायनी के पूजा करे लए, चाहे बंसी बट पनघट कतौ भी, तो गोपी सब झुंड बना के जाइ छलखिन। लेकिन आइ जखन भगवान बंसी बजेलखिन आ नोत देलखिन, हकार देलखिन, आइ गोपी भय संकोच धैर्य मर्यादा सबके छोड़ के आ बंसी के सुनिद्र विचित्र गति भऽ गेलै। देखियौ जे सब एक संगे साधना पूजा पाठ केने रहे, एक संगे बैस के कात्यायनी के पूजा केलकन, वरदान प्राप्त भेलै, आइ सब असगरे विदा भऽ गेलै, ककरो केओ टोकै नहि छै। परम गति परम पथ पर मे लोक असगरे जाइ छै। नीक रास्ता पर मे अहाँ जे चलबै ने, अहाँके केओ संग नहि देत, असगर जाय पड़त। एकला चलो, बंगला मे कहै छै लोक कलकत्ता मे, एकला चलो। कलकत्ता वाली श्रोता सब छथि तऽ बैसा, एकला चलो। असगरे विदा भेलखिन सब। एतऽ तक ई कहितो नहि छथिन बहिन चलबै। अहाँ देखबै कथामे लोक सबके विलम्ब किया होइ छै पता है? अखन कते बाजि रहल छै अहाँके टाइम बुझल है? 6:13 भेलै। लोकके लगै छै व्यास जी समय पर नहि बैसै छथिन। व्यास जी समय पर बैसबे करथिन। देखबै जाबे गाड़ी फुल नहि होइ छै ने, ऑटोमे, ऑटोमे बैसलियै टेम्पूमे, हमसब तऽ अपना आपके बुलेट ट्रेन के उपमा नहि देबै, लेकिन ऑटो में देखबै जाबे गाड़ी फुल नहि छै ताबे स्पीड नहि पकड़ै छै ओ। आ श्रोता के तऽ लक्षण छै जाबे 1 घंटा व्यास जी नहि बैस देथिन ताबे एबे नहि करब। व्यास जी बैस जेता तकर बाद आयब। घरवारी को के जखन नहि आयल होइ छनि तऽ तखन आन श्रोता के कहैया, ओहो जखन सुनथिन जे हँ कनी काल सेटिंग भेलै तखन सब उपस्थित होइ छथिन। लेकिन आइ देखियौ गोपी सब ककरो नहि कहलखिन, कियाकि बहुत गोटे के विलम्ब किया होइ छनि जे सबके लऽ के जेबाक ताहि दुआरे ओ तखन व्यवस्था नहि भेलै ओकर, केना हम असगरे चलि जायब, जेबै कनिया तऽ चलू कनिया, बहिन जेबै चलू, ए बस कनि 2 मिनट दिअ टाइम। इएह संग करैमे लोकके समय लगै छै। गोपी सोचै छथिन जे कहीं यदि समय चुकि गेलै गड़बड़ा जायत। सब दौड़ गेलखिन भगवान के दर्शन करे ले। दोहम हित्वा समुत्सुका, दोहम हित्वा समुत्सुका, सब गोटे जा रहल छथिन चुपचाप और एतेक वेग से जा रहल छथिन, एतेक हड़बड़ी छनि जाहिमे जे कानक जे कुंडल छनि झुमका, कानक जे कुंडल, सयत्र कांतो जवलोल कुंडला, ओ कुंडल केना चलै छै? एना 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 नहि चलै छै। हम ओहिसँ स्पीड बुझि सकै छियै। यदि अहाँ दौड़ के चलबै तऽ झुमका बेसी जोर से हिलतै। एतेक गति में जा रहल छथिन जे ई जे अवसर है से हमरा चूकि नहि जाय, ई अवसर बार बार नहि भेटै छै। लेकिन हमरा अहाँके ओहिसँ कोन मतलब है? हमरा अहाँके तऽ फेर काल्हि सुनबे करब, भरि जीवन तऽ सुनिते रहै छै। एगो ने पहिलो बेर व्यास जी एला, सातम गद्दी छियनि एहि गाममे, कहलकै जे एहन व्यास जी दुआरे कोन दूरे काज छै, हरदम अबिते रहै छथि। आब सब दिन भाते दालि खायब तऽ नीक लागत नहि? लोक कहै छै चेंज हेबाक चाही। वएह गोपी सबके देखियौ, गोपी सब ककरो संग नहि केलखिन। दुहंत्यो भी ययुः काश्चिद, गोपी सब गाय के दुहैत रहथिन, छोड़ि देलखिन। पयोधिसृत्य, दूध औटैत रहथिन चूल्हा पर में, ओहिना छोड़ि देलखिन, जरो आ चाहे जे हो। परिवेशयन तद्धित्वा, भोजन बनबैत रहथिन, ओहिना छोड़ि देलखिन। परसैत रहथिन भोजन स्वामी के, सौस के, ओहिना छोड़ि के विदा भऽ गेलखिन। पायन्त्य शिशुन पया, बच्चा के दूध पियाबैत रहथिन, ओकरो छोड़ि देलखिन। शुश्रूषयंत पतीन, पति के सेवा करैत हुनको छोड़ि देलखिन। लिम्पन्त्य प्रमृजन्त्योन्या, किछु गोपी श्रृंगार करैत रहथि, कान में सुनाई पड़लनि शब्द, ओहिना श्रृंगार छोड़ि देलखिन। अधे श्रृंगार भेल रहनि, श्रृंगार में तऽ टाइम लगै छै भाई, अधे श्रृंगार भेल रहे, बस विदा भऽ गेलखिन। लिम्पन्त्य आधा गाल लेपलखिन, एक हाथ ओहिना रहि गेलै। प्रमृजन्त्योन्या अंजन्त्य काश लोचने, आँखि दूटा छै, एकटा में लगलनि काजर, एकटा ओहिना रहि गेलै। भगवान ठोरो दूटा देलखिन, अधर और ओष्ठ। ठोर कएटा छै? संस्कृत में नाम छी एकर निचुलका अधर, उपरका के नाम ओष्ठ। मैथिली में भले लोग एके बेर ठोर कहि दै छै, लेकिन संस्कृत में दोनों के डिपार्टमेंट अलग अलग छै। कहलखिन अधर में लगायल भेलनि अथी उबटन अंगराग इत्यादि लेपन करैत करैत जखन ठोर में लगेलखिन लाली, ऊपर का ओष्ठ रहि गेलै, ओहिना चलि गेलखिन। वस्त्र पहिरलखिन, समूचा वस्त्र नहि पहिरल भेलनि, शब्द सुनाय पड़लनि, बेसुध भऽ गेलखिन, विदा। उल्टा पुल्टा कपड़ा पहिरने, उल्टा पुल्टा गहना पहिर लेलखिन। तावार्यमाणा पतिभी पितृभी भ्रातृबंधुभी, एतऽ तक कि बंधु बांधव सब टोकलखिन जे कतऽ जाइ छी, ककरो बात ध्यान नहि देलखिन। किछु गोपी सबके जबरदस्ती ओकर बर, ओकर सास ननैद सब डोरी में बांधि देलकै, हे बिना पूछने कतऽ जा रहल छै रातिमे, खुट्टा से बांधि देलकै। गोपी कहलखिन एहि शरीरे पर अहाँके अधिकार है, ई शरीर अहाँके भौज है, ई शरीर अहाँके पत्नी है, ई शरीर अहाँके पुतोह है। एतेक ध्यान केलखिन भगवान के, एतेक विरह वेदना प्रकट भेलनि जे शरीर जरि के राख भऽ गेलै, आत्मा से पहुंच गेलखिन भगवान लग। आ किछु गोपी के तऽ एहन तीव्र मिलन के उत्कंठा जे भगवान के आबऽ पड़लनि दोसर रूप धारण कऽ के ओकरा घर में, ओते रास प्रकट भऽ गेलै। तैं मनुख लीला नहि छियै। लोक कहै छै भगवान रास, ई रास नहि, ई दिव्य महारास छियै, ई सामान्य चीज नहि छियै। तैं भागवत में लिख देलखिन, महाभारत के वाक्य में कहै छथिन, महाभागवत में बड़ा सुंदर बात कहै छथिन। बोल प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। भागवतक विषय में कहै छथिन, भागवत में महाभारत के श्लोक छै, न भूत संग संस्थानो देवस्य परमात्मनः यो वेत्ति भौतिकं देहं कृष्णस्य परमात्मनः स सर्वस्माद् बहिष्कार्यः स्रोत स्मार्त विधानतः मुखम तस्यावलोक्यापि सचैलः स्नानमाचरेत्। भगवान के जे देह छनि, भगवान के जे शरीर छनि, भगवान के जे लीला छनि, तकरा जे मनुख वाला लीला बुझि लै छै, भगवानों के मनुष्य से जे तुलना कऽ दै छनि। किछु व्यक्ति कहता जे ओ भगवान नहीं रहैत, श्रेष्ठ मनुष्य रहैत। किछु संप्रदाय के व्यक्ति सब एहनो छथिन, ओ कहता भगवान भगवान नहीं छलखिन, ओ श्रेष्ठ मनुष्य रहैत। कहै छथिन महाभारत के श्लोक छियै जे जे मनुष्य भगवान के सामान्य मनुष्य बुझि लै छथिन, ओहि व्यक्ति के कते पाप लगै छनि। कहलखिन वैदिक कर्म, स्मार्त कर्म, ओहि कर्म ओकरा सम्मिलित नहि करबाक चाही, जाति से बहिष्कृत कऽ देबाक चाही ओकरा। और ओतबी नहि, जे व्यक्ति भगवान को भगवान नहि मानैत, भगवान के निंदा करैत, एहन व्यक्ति के अगर मुंह देखा जाए तो कपड़ा पहिर नहीं स्नान करबाक चाही, तखने प्रायश्चित होइ छै। भगवान के जे भगवान नहीं माने, एहन व्यक्ति के मुंह के दर्शन नहीं करी, तो एहन व्यक्ति के छूल खानाइ केना खाय? बात बुझि रहल छै कते पाप लगै छै। तैं प्रियादास जी महाराज कहलखिन भक्तमाल में, अग्नि जराबो लेके जल में बुड़ाबो भाव, अग्नि जराबो लेके जल में बुड़ाबो भाव, सूली पे चढ़ावो घोर गरल पियाय भी, सूली पे चढ़ावो घोर गरल अनी विध बाबो कोटि भाग खवाबो। आग पे खवाओ, सूली पे चढ़ावो मोही गराल पियाय भी, सूली पे चढ़ावो गोर सूली पिया अग्नि जरावो लेके। प्रियादास जी कहै छथिन भगवान से, यदि हमरा से अपराध भऽ जाय हे नाथ, हमरा आगि में हाथ जरा देव, जहर पिया देव, कोटि अणि विधवाबो, करोड़ों करोड़ों काट हमरा देह में भोकवा देव, सिंह आगे खबबाबो, कोटि अणि विधवाबो, ताकि भूमि गड़बाबो, भूमि माटि में जीवते गाड़ि देव। अच्छा, माटि में गाड़े के प्रथा ककर छै पता है? ई सनातन धर्म के परंपरा नहीं छियै। ओना जन्म से लऽ कऽ 27 महीना तक के जे बच्चा, ओकरा भूमिए में गाड़ल जाइ छै, लेकिन ओ प्रक्रिया बच्चा वाला छै। महाभारत में कहै छथिन कबंध भगवान से, भगवान जखन कबंध के, कबंध जे पकड़ लेलखिन, हाथ विशाल भुजा रहनि कबंध के, और कहलखिन जे इंद्र हमरा मारि देने छै तऽ हमर मुंह पेट में चलि गेलै, इएह भुजा नमरि कऽ हम जीव जन्तु के पकड़ कऽ खाइ छी। भगवान कतबो मारे के प्रयास केलखिन, मरबे नहि केलै। ओ कहलखिन हमर मौत नहि हैत ना सरकार। भगवान कहलखिन केना मरबै अहाँ? तऽ कहलखिन हमरा जीवते माटि खुनि कऽ गाड़ि दिअ। भगवान कहलखिन केहन बात करै छी अहाँके, हम जीवैत केना मारि दिअ, माटिमे दऽ दिअ? कहलखिन हमर जातिके प्रथे इएह छियै। ओ तऽ स्पष्ट केलखिन हँ, हमरा सबके अहिना के गाड़ल जाइए। आइ विचित्र छै विडम्बना हिंदू समाज के जे ओ गरल मुर्दा पर में जाइए माथा टेकै लए, चादर चढ़बै लए। रामकृष्ण चलि गेलखिन, महादेव चलि गेलखिन, अपन भगवान से मतलब नहि। आ कहते ओहि कब्र पर चलि जाओ तऽ चलि जायब, ओहि मस्जिद चलि जाओ चलि जायब, ओहि कब्रिस्तान चलि जाओ, चादर दऽ दही एना भऽ जेतौ, नहीं भूत लागि गेलो चलि जाओ ओहि मौलवी लगमे, लोग चलि जाइए। आइए प्रवचनमे मलू पीठाधीश्वर सरकार कहैत रहथिन जे एहि तरहक आचरण करैए ओकर हिंदुत्व समाप्त भऽ जाइ छै, सनातन धर्म नष्ट भऽ जाइ छै। आइ तक अहाँ देखलियै कतहु वशिष्ठ जी महाराज के समाधि स्थल? अत्रि जी सनक महात्मा भेलखिन केओ आइ तक देखलियै कतहु? नया नया पीर पैगंबर सब भऽ गेलखिन, जकरा फिल्म में देखा देल गेलै एना एना टोपी बनि कऽ, आइ काल्हि हुनकर पूजा होबऽ लगलनि घरे घरे। अहाँके भगवान राम कृष्ण अहाँके सामान्य लगै छथि की? अहाँके काली भगवती सामान्य लगै छथि की? राम जी के कृपा से जही पर कृपा करहूं जनि जानी, कवि उर अजिर न चावहि बानी। राम जी के कृपा से, सीताराम जी के कृपा से गोस्वामी तुलसीदास जी सनक विद्वान जगत में भेलखिन। कवि में हिंदी में एहन विद्वान नहीं भेलखिन। महादेव के कृपा से मैथिली जगत में बाबा विद्यापति सनक विद्वान नहीं भेलखिन, जतेक हुनका प्रसिद्धि भेटलै। और संस्कृत में जतेक कवि भेलखिन ताहिमे कालिदास सनक कवि नहीं भेलखिन आ नहीं हेथिन। कालिदास समो कवि न भूतो न भविष्यति, किनकर कृपा से भेलखिन? काली भगवती कृपा से। अच्छा, सूरदास जी सनक भक्ति धारा के कवि भऽ सकैए केओ? कबीर बाबा सनक कवि भऽ सकैए केओ? किनकर कृपा से? भगवान श्री कृष्ण के कृपा से बिना नेत्र रहैत सूरदास जी महाराज जतेक काव्य लिख देलखिन, भजन लिख देलखिन, से आँखि रहैत लोक के नहीं लिखल हेतै। लेकिन लोक के अपना भगवान पर विश्वास नहीं। जते जे देखलहुँ तकरा उठा के आनि के देखबै भगवती घर में रखने, भगवान लग में रखने। ई विडम्बना के बात है, एकरा सुधारबाक चाही। बात बुझि रहल छी ने? हम विशेष खोलि के नहीं कह चाहै छी, संकेत कऽ रहल छी। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तऽ कहै छथिन एहन व्यक्ति के मुंह नहीं देखबाक चाही जे भगवान को भगवान नहीं मानैत। प्रियादास जी कहै छथिन जे हमर यदि अपराध हुए तऽ जहर पिया दे मंजूर है, तलवार से काटि दे मंजूर है, सिंह के आगू दऽ दे मंजूर है, हाथी से कुचलवा दे मंजूर है, लेकिन एकटा बात अहूँके कहै छी, हमरा कोनो भक्ति से विमुख व्यक्ति के दर्शन नहीं हुए, आ जाहि दिन दर्शन भऽ जायत ताहि दिन अहाँ पर केस कऽ देब। भगवान से कहै छथिन, ब्रज जन प्राणनाथ यह कान धरो, भक्ति से विमुखता को मुख ना दिखाए भी। जकरा हृदय में कनियो भक्ति नहीं है, एहन व्यक्ति के दर्शन नहीं करायब हमरा, कियाकि ओ की करै छै अहाँके, अहूँके जे भक्ति है ने तकरो चौपट कऽ देत। खराब चीज के लसेर बेसी खतरनाक होइ छै। भजन में बैसबै, झालि बजबै में टाइम लागत, पाछू पाछू कीर्तन करे में टाइम लागत, लेकिन ओ बाजा के बंद कऽ दियौ, 1 मिनट में बंद भऽ जायत। नहीं हेतै, एक डोल पानि ढारि दियौ, ओ तुरंत भऽ जेतै, सबके भागऽ पड़तै। कीर्तन सीखै में समय लगै छै। आइ ओ गोपी सब सबटा काज के छोड़ि देलखिन। ई सब काज किया छोड़लखिन है? भगवान कहै छथिन गीता में, भगवान कहै छथिन 18 अध्याय में, सर्वधर्माण परित्यज्य मामेकम शरणं व्रज, अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः। भगवान कहै छथिन सभी धर्मों को छोड़कर मेरी शरण में आ जाओ। हमरा अहाँके छोड़ल नहीं है, अजय नहीं छोड़ल हेतै, भगवान नहीं भेटै छथि। गोपी की केलखिन? सब धर्म के छोड़ि देलखिन। मातृ धर्म, पितृ धर्म, सौस धर्म, ससुर धर्म, पुत्र धर्म, पति धर्म, कुल धर्म। लोक की कहत? अपना एहिठमा सएह ने रहै छै। लोक की कहत चानन कऽ लेब तऽ? लोक की कहत कंठी पहिर लेब तऽ? लोके दुआरे लोक नहि करै छै, से बुझल है? लोक जे कान भरि दै छै तैं लोक नहि करै छै। नहि तऽ अहाँ डायरेक्ट एखन सुनलियै, लेकिन अहाँके सुनलाके बाद प्रभाव नहि पड़ल, कियाकि जा कि काल्हि खना निहारबै जे हम बाबाजी बनब, भरि पड़ोसी आबि कऽ जमा भऽ जायत, ई कोन काज करै छह तू, मनुख छह कि नहि, एहने काज करै छह। हम तऽ देखै छी हमरा से लोक जे मंत्र लै छथि, बहुत गोटे मंत्र लैत आ ओ परिवार सब कनैत रहै छै, आँखिसँ दहो नोर, किया कनि रहल छी अहाँ सब? अभोग भऽ गेलै एकरा, अभोग भऽ गेलै। मने ई संसारमे भोग पदार्थ छैहे नहि, हमसब नहि भोजन कऽ रहल छी, बिना प्याज लहसुनके भोग भोग नहि भेलै, बिना मत्स्य मांस के भोजन भोजन नहि भेलै, लेकिन लोकके माइंडमे सेट भऽ गेल छै तऽ ई यदि पहिर लेमा तऽ झूठ नहि बाजि सकै छै। एकर मतलब अहाँ एक नम्बरके झूठ छी। अहाँ एमहर स्वीकार कऽ लेलहुँ सर्टिफिकेट सहित जे हम झूठा छी। नहीं नहीं, नियम हमरा तऽ नहि कर, एकर मतलब अहाँ पापी छी, अपना आपके घोषणा कऽ रहल छियै। हमरा बुते नियम नहि कयल है, एकर मतलब अहाँ पतित छी। सएह ने बात भेलै यौ। आ जे कऽ लेलकै से उधार भेलै ओकर। अरे भाई, कम से कम एहि संसार में, एहि संसार में जेलिए सुख दुख, हानि लाभ, सत्य असत्य, एकर सब चीज के आश्रय व्यक्ति के लेबऽ पड़तै। युधिष्ठिरो जी के एकटा झूठ बाजऽ पड़लै धर्म युद्ध के लेल, अश्वत्थामा हतो नरो बा कुंजरो। भगवान कहलखिन नहि, मनुष्य जीवन में व्यक्ति पूर्ण रूप से भगवान नहीं भऽ सकै जे ओकरा मुंह से असत्य नहीं बजेते। की एकर मतलब युधिष्ठिर जी महाराज भजन मार्ग भक्ति मार्ग के त्याग कऽ देलखिन? संभव छै? तैं व्यक्ति की सोचबाक चाही जे यह जीवन अंतिम जीवन है और यह जीवन में हमरा उद्धार प्राप्त करबाक है। भगवान गारंटी लऽ रहल छथिन ओहि व्यक्ति के। और स्कंद पुराण के बात कहब तो भस के खराबो लागे। स्कंद पुराण में व्यास भगवान कहै छथिन, यत कंठे तुलसी नास्ति ते नरा मूढ़ मानसा। जे मनुष्य के कंठ में कंठी तुलसी के माला नहीं छे, ओकर जीवन बेकार छे। ओ व्यक्ति अपना आप के पतन क लिया। सुनु विष्ठा समम चानम जलम च मदिरा समम। कहलखिन ओकर हाथक जे अन्न छै ओ स्वान विष्ठा के समान छै, कुकुर के विष्ठा के समान। ई हम नहीं कहि रहल छी, व्यास भगवान के कंप्लेन करबै ने, केस तेस सेहो कऽ देबनि एफ I R. एहन चीज किया लिखलियै? जलम च मदिरा समम, ओकरा हाथक जल मदिरा के समान। और यह बात कहि रहल छथिन शिव महापुराण में। शिव महापुराण में कहै छथिन रुद्राक्ष उपाख्यान में, देवियो भागवत में एके रंग श्लोक छै। ओहिमे कहै छथिन जे रुद्राक्षधारी व्यक्ति मने बिना रुद्राक्ष धारण केने एक कदम नहीं चला मनुष्य। स्कंद पुराण में कहै छथिन तुलसी पहिरै लए, आ पद्म पुराण में कहै छथिन दुनू पहिरै लए। या लगन या कंठ लगने नलिनाक्ष माला, तुलसी रुद्राक्ष दुनू गैथ के पहिरू एक संगे, माने एकटा रुद्राक्ष एकटा तुलसी, एकटा रुद्राक्ष एकटा तुलसी। तऽ जेना महादेव के नेत्र से रुद्राक्ष प्रकट भेलखिन हँ, तहिना पद्म पुराण में दै छथिन जे राधा रानी के संग जखन भगवान रास केलखिन हँ, और ओहिमे राधा रानी के प्रेम के देख के, सेवा के देख के भगवान के आँखि से नोर बहि गेलनि, जाहिसँ तुलसी के गाछ प्रकट भऽ गेलखिन। तऽ रुद्राक्षो आ तुलसी दुनू नेत्रे से प्रकट भेलखिन, सेम छथिन, एके रंग छथिन, दुनू के नियम सेहो एके रंग कऽ देलखिन। शिव महापुराण और देवी भागवत में कहै छथिन जे रुद्राक्ष पहिर के मद्यम मांसम च लसुनम च पलांडुम सिगणुमेव च, रुद्राक्ष पहिर के व्यक्ति मदिरा पान नहीं करैत, मांस भक्षण नहीं करैत, प्याज लहसुन भक्षण नहीं करैत, मुनगा भोजन नहीं करैत, गाजर भोजन नहीं करैत, लिख देलखिन स्पष्ट। अहाँके नहीं विश्वास तऽ शिव महापुराण में रुद्राक्ष उपाख्यान, जतऽ रुद्राक्षक कथा छै, 14 मुखी रुद्राक्ष के कथा, ओ अंतिम श्लोक छियै। एकर अर्थ की भेलै? अच्छा, कर्मकांड में आबि जाउ। वैदिक कर्मकांड में कहै छथिन जे यदि महादेव के अहाँ पूजा करै छी या भगवती के, तऽ बिना रुद्राक्ष पहिरने नहि करू। यदि अहाँ भगवानक पूजा सेवा करै छी तऽ ऊर्ध्वपुंड चंदन तिलक तुलसी बिना केने अहाँ अधिकारिये नहि छी। पद्म पुराण में लिख देलखिन विष्णु दीक्षा विहीणा नाम नाधिकार कथा श्रवे, स्पष्ट लिखल कि एकर अर्थ छै माला धारण करबाक चाही। माला के सत्य और असत्य से नियम नहीं छै, एकर माला के सत्य असत्य से नियम नहीं छै। पद्म पुराण में तो कहै छथिन जे मरला के बादो यदि ककरो कंठ में तुलसी धारण करा देल जेतै, यदि मरि गेलै ओ आ तुलसी के माला केओ पहिरा देलखिन, अथवा चिता में तुलसी के गाछ दऽ देलखिन और चिता में तुलसी जड़ैत ओहि पर हुनकर देह जरलनि, तो व्यक्ति विष्णु लोकम से गच्छति। करोड़ों यदि पाप ओ केने छै तऽ नष्ट भऽ जेतनि, ओ भगवान के धाम जेतनि। रुद्राक्ष के घटना सुनियो। रुद्राक्ष उपाख्यान में दै छथिन जे एकटा गदहा के पीठ पर व्यापारी रुद्राक्ष लादि के लऽ के जाइत रहथि। गदहा के पैर पिछड़ गेलै, ओ खसि पड़लै, मरि गेलै। सबटा रुद्राक्ष दूर जाके फेका गेलै, लेकिन एकटा रुद्राक्ष माटिक तर में दबेलै, ओते ओ मरलै। ओ गदहा तऽ तिर्जक योनि छियै, पापी देह छै गदहा के। जमदूत एलखिन पकड़ै लए, जाकि गट्टा पकड़लखिन ओहि गदहा के, कि उम्हर से भोला बाबा के भक्त एलखिन, खबरदार एकरा नहि पकड़ि सकै छी अहाँ। यमदूत कहलखिन सरकारी पापी छै तैं गदहा में जन्म छै एकरा। कहलखिन पापी रहै, पीठ पर रुद्राक्ष लदैत लदैत एकरा तते पुण्य भऽ गेलै जे मरलै, मरलाके बाद जाहि जगह पर ई मरलै तै 7 हाथ तर में रुद्राक्ष के दाना रहे एकटा, ओतहि के स्पर्श भेला के कारण एकर उद्धार हेतै। अब विचार कयल जाय, अब एहिसँ बेसी कहै के काज नहि छै। अहाँ सब सब विद्वान छी स्वयं अपने, एहिसँ बेसी आब कहै के काज नहि छै। रातिमे सब गोटे अपन सुतल, रातिमे सब गोटे एहि चीजके निहारि लेब अपन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। तो तुलसी महारानी के सेवा पूजा तुलसी धारण कऽ के भगवान के भक्ति करबाक चाही, वएह नियम छियै। रुद्राक्ष धारण कऽ के महादेव के भक्ति करबाक चाही। गोपी सब भगवान के जखन सामने में एलखिन, स्वागत कीन समेत हुलासा, एक ही श्याम मिलन मन आशा। आशा रहनि भगवान से भेंट हैत, भगवान के दर्शन भेलनि, भगवान सब गोपी के स्वागत केलखिन। स्वागतम ते नमस्तुभ्यम स्वागतम वो महाभागा, प्रियम किं करवाणि वह ब्रजस्यानामयम कच्चिद ब्रूतागमन कारणम। हे गोपी, अहाँ सबके स्वागत है। भगवान एहि जगत में जतेक वक्ता छथि, सुखदेव भगवान कहै छथिन एहन वक्ता नहि भगवान सनक। अवदद वदताम श्रेष्ठो वाचः पेशेर विमोहयण। भगवान सनक वक्ता नहि केओ जगत में। भगवान के देखियौ वाणी के चतुरता, भगवान नोत हकार तऽ दऽ देलखिन, सबके प्रेम में मोहित तऽ कऽ लेलखिन, आब भगवान टेस्ट करऽ लगलखिन, आब देखिए टेस्ट कऽ के बॉल जे कीन कऽ अनलियै से बॉल फ्यूज छै कि ठीक छै। भक्ति में तऽ आबि तऽ गेलै, ई भक्ति के अधिकारी छै कि नहि से टेस्ट करऽ लगलखिन भगवान गोपी सबके। कहीं ई नहि हो जे हमर ई जे सुंदरता है से देख कऽ भस के आबि गेल हुए, आ यदि हमरा से सुंदर केओ भेटतै तऽ भेट चलि जाय। सएह ने होइ छै संसार में जे प्रेम होइ छै से सुंदरते के देख के। लोक कहै छै अहाँके आँखि बड्ड नीक लगैए, ताहि दुआरे अहाँसँ हम प्रेम करै छी। आ जहाँ कि ओहिसँ सुंदर आँखि वाला केओ भेट गेलै तऽ, ओहिसँ सुंदर केश, ओहिसँ सुंदर मुँह, ओहिसँ सुंदर गाड़ी, ओहिसँ सुंदर घर मकान, दोसर पसंद हेतै कि नहि हेतै? तैं भगवान टेस्ट केलखिन और गोपी सबसँ कहै छथिन ई कहू जे आइ रातिमे अचानक अहाँ सब एतऽ की आबि गेली? के बजेने रहै अहाँ सबके? एते भयंकर रातिमे अहाँ सबके नहि अयबाक चाही। रजन्ये सा घोर रूपा घोर सत्व निसेविता। हे गोपी, ई भयंकर राति छियै, कुलीन स्त्री के राति में घर से असगरे नहीं निकलबाक चाही। ओ स्त्री मध्यम छै जे बिना पति पुत्र पिता के संग केने घर से निकलि जाइ छै। हे गोपी, अहाँ सब महाभाग्यशालिनी गोपी छी। हमरा तऽ होइ छलै जे अहाँ सब तऽ नीक लोक छी। कहू तऽ माताजी पिताजी सब हरान हेतै तऽ ई रातिमे, ई आधा रातिमे कतहु जमुना तट पर अहाँ सबके कोन प्रयोजन? अच्छा, भऽ सकै हमर बंसीके आवाज सुनि के एलियै की? ठीक छै, सुनि लेलियै सब गोटे। आब अहाँ सब सब गोटे जाइ जाइ। यदि भऽ गेल एहि जंगलके सुन्दरता देखल तऽ देख लिअ, चलि जाउ। एकटा आओर बात, जे बेसी सुन्दर होइ छै से खतरनाको होइ छै। ई जंगल यदि बड सुन्दर छै नहि तऽ जंगलमे बाघ सिंह सेहो रहै छै। ताहि दुआरे जल्दीसँ अहाँ सब एतऽसँ चलि जाउ। आओर एकटा आओर बात कहि दै छी, स्त्रीके लेल परम धर्म छै ओकर स्वामीके सेवा, ओ चाहे स्वामी केहनो है। अहाँ सबके अपना स्वामी लगमे रहबाक चाही। रात्रिके बेला छियै, भूखल हेतै, प्यासल हेतै, सुतबाक हेतै, ओछैन नहि कयल हेतै, बच्चाके दूध पीबाक हेतै। अरे गाय सब सेहो डिरियाइत हेतै, सानी लगा कऽ कहाँ देलक, चलि गेलै कतऽ गोपी सब। भगवान देखियौ कते परीक्षा लेलखिन। जेना हम घैला किनै लए जाइ छियै बाजार तऽ घैला के ठोकि के लै छियै, बिना ओना नहि लै छियै। भगवानो भक्ति मार्ग में बिना ठोकने भक्ति मार्ग में व्यक्ति नहि आबि सकैया। भागवत लोक कहै छै ने, हमरा नहि मोन एलै, अहाँके मोन नहि है, अहाँके भाग्य नहि है कि ने? ई सबके भाग्य नहि छै। ई हम नहि कहि रहल छी, कचकचा नहि रहल छी, नहि बुझबै जे हमरा सबके गरिया रहल छै। प्रचेता गण कहै छथिन भागवत में, स्वधर्म निष्ठा सतजन्म भी पुमान विरंचिता में ततः परम हिमाम अव्याकृतम भागवतोत वैष्णवम पदम यथाहम विबुधा कलत्य। प्रचेता गण जखन गेलखिन भगवान के शरण में तो महादेव दर्शन दिलखिन नारायण सरोवर गुजरात में। तो प्रचेता गण भेलनि देखियौ हम तखन किछु केबो नहि केलियै, आइ कोन एहन कृपा जे महादेव दर्शन देलथि हमरा। तो पुछलखिन जे कोन पुण्य से अहाँके दर्शन भेल से हमरा कहू। महादेव कहलखिन वैष्णव मार्ग के पुण्य से। अखन वैष्णव नहि भेलखिन, वैष्णव रास्ता पर गेलखिन, महादेव कृपा कऽ देलखिन। महादेव कहै छथिन प्रचेता गण जे 100 जन्म, 100 जन्म जन्म लऽ कऽ जखन ब्रह्मा जी के उपासना करैया तखन ओकरा ब्रह्मलोक भेटै छै, आ 200 जन्म जखन हमर उपासना करैया तखन ओकरा शिवलोक भेटै छै। शिवलोक जायमे 200 जन्म लगै छै, 100 जन्म नहि है। मने बाबो धाम जायब सब चीज खेबो करब, महादेव भेट जतीन, ई संभव छै? अयाची मिश्र के बेटा बनि गेलखिन। कनि अयाची मिश्र के इतिहास पढ़ियौ तऽ कहिया ओ प्याज लहसुन माछ मांस खेने हेथिन। देखाउ तऽ हमरा कनि सर्टिफिकेट अहाँके यदि देखा दी तऽ ओहि दिनसँ कथा कहनाइ छोड़ि देबै। सरसो पाही अयाची मिश्र, अयाची मिश्र के जीवन साग खा के बिता देलखिन, लेकिन ककरो से मांगे ले नहीं गेलखिन, तैं हुनकर नाम अयाची पड़लै, नहीं तो हुनकर नाम रहन भवनाथ मिश्र। पानि पी के रहि गेलखिन, लेकिन पड़ोसी से जाके नहीं कहलखिन कनि गहूम के आटा दिया। तैं एहन व्यक्ति के घर में शंकर भगवान पुत्र बन के एलखिन। बाबा विद्यापति जी के उदाहरण लिअ। और अहाँ कमी एकटा चुनौती है मान लियो। हाँ, विद्यापति जी के इतिहास पढ़ियौन, बाबा विद्यापति जी सनक के महादेव के भक्त हेता, लेकिन अहाँ कतौ सिद्धांत दिखा दिया जे विद्यापति जी मांसाहारी रहत। विद्यापति जी परम वैष्णव रहत। की रहत? परम वैष्णव रहत। अखनो बंगाल में हुनकर इतिहास छनि, कलकत्ता में। मिथिला के लोग तो इतिहास बिसरि गेलनि, खाली जय जय भैरव गीत गबै छनि, बस भऽ गेलै। असो ओहि मंच पर में जतऽ विद्यापति के मंच पर में विद्यापति समारोह तऽ जरूर होइ छै, लेकिन विद्यापति समारोह में अतिथि सब जे अबै छथिन तिनका सबके माछ मांस खाय लए देल जाइ छै। तऽ बाबा विद्यापतियो जी कृतार्थ भऽ जाइत होतथि। ओ कहैत हथिन जे हमरो मोन जुड़ा गेल आबि कऽ हमर उत्सव मनबै। मिथिला रत्न, मिथिला विभूति, तऽ मिथिला के देन, तऽ मिथिला के देन। बाबा विद्यापति जी के भजनावली अहाँ पढ़ियौ। हमर बाबा जखन मध्य विद्यालय कोठिया में पढ़ैत रहे तो अहाँके जे छै से शिक्षा विभाग के एलखिन इंस्पेक्टर सर्च करै लए। हेडमास्टर कहलखिन जे चलू कनि मने क्लास जाके देखियौ। राधे राधे राधे, कनि क्लास चलि कऽ देखियौ। ओ कहलखिन कि जे आइ शनि छी, आइ जाके की हेतै, शनि दिन के तऽ गीत नाद होइ छै। हेडमास्टर कहलखिन कोनो बात नहि, तऽ बच्चा सब जे गीत तीत गेतै सएह सुनि लेबै। तऽ ओ कहलखिन अगर केओ विद्यापति जी के गीत सुनायत तखने हम जायब देखैके लेल। तऽ ओहि समयमे जे हमर बाबा पढ़ैत रहथिन, स्वर्गीय श्री श्यामानंद झा जी, ओ कहलखिन हम गीत गाबि सकै छी। तऽ हमरा गामके एकटा दर्जी छथिन दास जी, सियाराम दास जी, बाबाके संगी, ओ दुनू गोटे मिल के से एक दूटा विद्यापतिके भजन सुनेलखिन। ओ प्रसन्न भऽ के ओहि टाइम इनाम कते देने रहथिन, 30-35 टका इनाम देलखिन ओहि समयमे दुनू गोटेके। आओर कहलखिन जे किस ओहि केजरीवाल टेबरीवाल जे स्कूल छै झंझारपुरमे, ओतऽ एकटा सम्मेलन हेतै, ताहिमे अहाँके दुनू गोटेके विद्यापति जीके भजन गाबऽ पड़त। हमर बाबाके पिताजी बड़ा अल्प समय मऊ बेहटमे रहथिन अहाँके, या मऊ बेहट पाठशाला। 1946 ईस्वीमे गत कऽ गेलखिन, तऽ बड़ा अल्प समयमे चलि गेलखिन। हमर बाबा मुँहो नहि देखलखिन, ओहि हिसाबसँ हुनकर छोटे रहथिन। अपना माँ से आज्ञा लऽ के गेलखिन झंझारपुर, आ ओतऽ जखन ओ गीत सुनेलखिन तऽ ओतऽ 71 रुपया देलकै, और ओहिके संगे एतेक मोट विद्यापति जी के पुस्तक देलकनि, जाहिमे तकरीबन 1200-1300 विद्यापति जी के भजन छनि। अखनो हमरा घरमे ओ विद्यापति जी के ओ ग्रंथ छनि। अहाँके मार्केटमे एतेक गीत उपलब्ध नहि हैत। मार्केटमे अहाँ जाके सर्च करियौ तऽ 200, 300, 400 से बेसी गीत उपलब्ध नहि छै। लेकिन अखनो वर्तमानमे हमरा घरमे 1200 विद्यापति जी के भजन उपलब्ध छनि बाबाके कृपासँ। हुनका नाम पर हमरा गाँवमे जखन नाटक होइ छलै, आब तऽ नाटक बंद भऽ गेलै हँ, तऽ हुनके नाम पर स्मृति पर्व श्यामानंद नाट्य कला परिषद महिनाथपुर। तऽ बाबा विद्यापति जी जे ओ लिखलखिन 1300-1400 भजन, ताहिमे अहाँके मुश्किल से 250 से बेसी अहाँके महादेवके गीत नहि भेटत। लेकिन राधा रानी और भगवान के जे प्रसंग छनि भागवत के, से 1000 गीत लिख देलखिन। छै कि नहि? माधव पद जे छनि, रसिया जे छनि, ई सब सबटा हुनके लिखल छनि और सबटा भागवतक पद छियै। ओ परम वैष्णव रहथिन। ओ ताहि दुआरे नौकर बनि कऽ महादेव आबि गेलखिन। एहि चीजके विचारऽ पड़त हमरा अहाँके। हमर अहाँके जे मिथिला पछुआ गेलै हँ, ओकर कारण इएह छै कि हम अहाँ अपन पूर्व सभ्यताके बिसरि गेलियै और अंग्रेजके देल सभ्यताके हम अहाँ पकड़ि कऽ रखने छी। अंग्रेजके तऽ काजे रहै तऽ भ्रष्ट केनाइ। अंग्रेज देखलकै जाबे ब्राह्मण भ्रष्ट नहि हेतै ताबे शासने नहि कयल हेतै, तऽ सबसँ पहिले हिनके भ्रष्ट कयल जाय। आहार विहार बदलि देलकै, भऽ गेलै बात खत्म। हम अहाँ कहै छी परम्परा अइ, लेकिन अहाँ इतिहास उल्टा कऽ देखियौ तऽ कतहु परम्परा अहाँके नहि भेटत। जे राजा के एहिठमा ब्राह्मण नौकरी, लेकिन ओम जे सात्विक ब्राह्मण रहे तो कहियो ग्रहण नहीं कलैत। निवृत्तिस्तु महाफला। 3 प्रकार के ब्राह्मण होइ छथिन, देवी भागवत में वर्णन छै। सात्विक ब्राह्मण, राजसी ब्राह्मण, तामसी ब्राह्मण। तऽ हमर अहाँके जे मिथिलाके ब्राह्मण छै तऽ ओ सात्विक ब्राह्मण छियै। आ तंत्र साधना करे वाला तंत्र साधना करैत रहैत अहूँ तंत्र साधना करै छियै? साधना तऽ नहि करै छियै। जे तंत्र साधना करैत रहथिन तऽ ओ प्रयोग करै छलखिन हँ मांस मदिराके, लेकिन अहाँ तऽ नहि कऽ रहल छी भाय, लेकिन अहाँ परम्परा रखने छी, अपराध छी। तऽ भगवान एहि तरह शिक्षा देबऽ लगलखिन गोपी सबके। गोपी सब निराश भऽ गेलखिन। गोपी सबके जेना लगलनि जे केओ वज्र चला देलक। कते मनोरथ लऽ के आयल रही हमसब, लेकिन आइ अचानक श्याम सुंदर के भाषा किया बदलि गेलै? श्याम सुंदर कन्हैया के वचन तऽ एहन नहि छै, इनकर मुख से तऽ सदैव मधु खसैत रहै छनि, टपकैत रहै छनि, मौध चुबैत रहै छनि। तासाम कुंदो मधु मंजु भासिते, आई ओल सनक बोल किया भऽ गेलनि? प्रेष्ठम पिए तरमि प्रतिभासमाणम, जकरा से प्रेम कऽ के व्यक्ति सर्वस्व समर्पण कऽ दै छै, ओ जखन एहन काज करै छै ने तऽ लोकके बड्ड कष्ट होइ छै। आइ यदि बुझतियै तऽ हमसब प्रेम नहि करितहुँ। जे प्रेम में एते कष्ट हेतै, दर्द हेतै, तऽ हमसब प्रेम नहि करितहुँ। गोपी सब मोने मन कहै छथिन, जँ मैं ऐसा जानती कि प्रीत किए दुख होय, नगर ढिंढोरा पीटती कि प्रेम न करियो को। ऐसे सबके कहबै प्रेम नहि करिया, तऽ हिनका से तऽ नहिए करिया प्रेम, जे एतेक सुख दऽ कऽ, आनंद दऽ कऽ, एहि आनंदक जे अंतिम रात्रि छै, चरम सीमा छै, आनंद में प्रवेश छै, और बजा कऽ नोत दऽ कऽ एतेक बेइज्जती। गोपी सबके एतेक कष्ट भेलनि जे ठोर फुफरी पड़ि गेलनि, हाथक कंगन खसि पड़लनि, शरीर पर से साड़ी खुजि गेलनि, दुर्बल भऽ कऽ, अचेत भऽ कऽ खसऽ लगलखिन गोपी सब। और गोपी सब भगवान के चरण के पकड़ के आँखि से दहो बो नोर के धारा बहैत भगवान से प्रणय गीत गाबि के भगवान से कहै छथिन, मैं भम विभोर हति भवान गदितुम नृशंसम संत्यज्य सर्व विषयांस्तव पाद मूलम भक्ता वजस्व दुर्वग्रहमात्यजास्मान देवो यथादि पुरुषो भजते मुमुक्षूण। हे घट घट वासी श्याम सुंदर, अहाँ सामान्य व्यक्ति नहीं छी, और हम सब अहाँ लगमे ई सामान्य संसारक स्त्री पुरुष के व्यवहार द्वारे नहीं एलहुँ। अहाँ आदि नारायण छी, अहाँ घट घट के वासी छी, और मनुष्य के जीवन के कल्याण अहीं के सेवा, अहीं के भक्ति, अहीं के दर्शन से छै, तैं अहाँ लगमे हम सब एलहुँ हँ। अहाँ बुझै छियै जे संसारक जार स्त्री जे पर पुरुष के सेवन करे ताहि दुआरे ई देह के चमड़ा के सेवन करे दुआरे, ई देह के चमड़े छियै ने, ई चमड़ा के प्रेम कते काल जेना देह में नोचनी भऽ जाइ छै व्यक्ति के, तऽ लोग नोचैत नोचैत नोचै में बड्ड नीक लगै छै, बड्ड आनंद अबै छै, लेकिन कखन तक जावे खून नहीं निकललै ताबे तक। आ जहाँ कि खून निकललै ताहिके बाद जे कष्ट होइ छै, तऽ वएह तऽ जीवन के एहि संसारक प्रेम की छै? चमड़ाके प्रेम छै। ई चमड़ाके ई सहवास, संप्रेम, संभोग, ई आनंद छै। लोक के प्रेम करे के बड़ा आनंद होइ छै, लेकिन जखन बाद में फेरो बड़ा कष्ट होइ छै। भोग करे के लोक के बड़ा आनंद होइ छै। हे श्याम सुंदर कन्हैया, ई सामान्य ई संसारक नियम के लेल अहाँ लगमे नहि एलहुँ। हमरा कोनो वस्तु के कामना नहीं है, बस अहाँ के चेहरा पर मुस्कान देखऽ चाहै छी, अहाँ प्रसन्न भऽ जाए, कृष्ण संतोष हेतुकम, और दोसर कोनो लक्ष्य नहीं। भगवानो अपन भक्त के एना नहीं बेइज्जती करै छथिन। और अहाँ तऽ सबटा बुझै छियै जे गोपी के अंतःकरण में की छै। अहाँ कहि रहल छी जे वापस चलि जाओ, तऽ चित्तम सुखेन भवता प्रहितम गृहेशु। अहाँ कहै छी वापस चलि जाओ, तऽ मोन के हमर अहाँ हरण कऽ लेलहुँ, हमर हृदय के हरण कऽ लेने छी, से दऽ दिअ। है तऽ अहाँ बुते देल। सूरदास जी कहलखिन ने, सूरदास जी जखन भगवान के पकड़ के वृंदावन जाइत रहथिन तऽ भगवान कहलखिन, बाबा वृंदावन आबि गेलै, आब हम जाइ छी। रास्ता में जाइत आन्हर रहथिन तऽ खसि पड़लखिन गड्ढा में। कृष्ण कृष्ण पुकार केलखिन तऽ एकटा करिका छोड़ा कतौ से आबि गेलै लाठी लेने। बाबा ई लाठी पकड़ि लिअ, ऊपर आओ। सूरदास जी पुछलखिन, अहाँ तो ओ कहलखिन हमर काजे इएह छी, एहि बाटे जे भटकि जाइ छै तकरा वृंदावन पहुंचा दै छियै। लाठी पकड़ि लिअ। अरे भगवान यदि खंभा में प्रकट भऽ सकै छै तऽ लाठी के छूथिन तऽ करेंट नहि जेतै सर। भगवान छुलखिन, ओ से करेंट घुसलै जे पूरा दिव्य दृष्टि प्रकट भऽ गेलनि सूरदास जी के। साक्षात भगवान के देखलखिन लाठी पकड़ने कि लपकि के गट्टा, से जे गट्टा पकड़ऽ लगलखिन कि भगवान झमारि देलखिन, भगवान भागि गेलखिन। सूरदास जी कहै छथिन, हाथ चुराए जात हो निबल जान के मोहि। आइ हम कमजोर छी तैं हमर हाथ चोरा कहाँ जा रहल छी। हाथ चुराए जात हो निवल जान के मोहि, हृदय से जब जाओगे सबल जानूंगी तो। हमरा हृदय से गेल है अहाँके, यदि अहाँ मर्द होइत कनि हृदय से निकल के देखो हमरा। नहीं कहै छै लोग यदि माँ के दूध पीने में तऽ काज कऽ के देखा। तऽ यदि अहाँ हमरा हृदय से निकलि जायब तऽ अहाँके बुझब जे अहाँ पुरुष छी। भगवान को वापस आबऽ पड़लनि, कियाकि भगवान के सामर्थ्य नहीं छै एक बेर जकरा हृदय में घुस जथिन तैसे निकलि जथिन। ई भगवान अपने कहै छथिन, केवल घुसो अबैए, बाहर नहीं निकल अबैए, पकड़ो अबैए, छोड़ऽ नहीं अबैए। आए भगवान गोपी कहै छथिन, अहाँ हमर हृदय लऽ लेने छी से दऽ दिअ, मन लेने छी से दऽ दिअ, कियाकि जे काज अहाँ कहलहुँ करी। दही में चीनी देबाक चाही तऽ ओहिमे बुकनी दऽ दै छियै, एहन बुद्धि भऽ जाइए। ओतबी नहि, भोजन बनबै कला में सुखायल लकड़ी देबाक चाही चूल्हा में, लेकिन बुझि तऽ रहै अहाँ लगमे लागत, मोन रहै छै उड़ल गोपी सबके तऽ कचके लकड़ी घुसा दै छै चूल्हामे। आब ओहिपर खेनाइ बनतै, धुआं धुआं घर, आ ओ बैसल छै। जहन 3 घंटा तक बैसलै आ भात नहि बनलै तऽ बुढ़िया एलै चौकी लग, आय अपने मुड़ी दऽ देलही चूल्हामे कि भात बनतो? सौस कहलखिन, ओ बड़ाक देलखिन, ये चूल्हामे घुसि गेला कि बाहर अभी भात बनतो कि नहि बनतो? तऽ गोपी कहलकै कि भात तऽ बना रहल छी। तऽ कहलकै आँच कहाँ लगै छौ? तहन जे गोपी देखलकै तऽ कचका लकड़ी धुआं धुआं भेल आ चाउर ओहिना, कियाकि चित्त तऽ भगवान चोरा लेने छथिन। तैं भगवान सबसे नमहर चोर छथि। भगवान से चोर नमहर चोर जगत में नहीं कियो, कियाकि चित्त चोरा लै छथिन और गोपी के चित्त चोरा लेलखिन। चौराग्रगण्यम सततम नमामि देलखिन है व्यास भगवान कहै छथिन, जगत में जतेक चोर तकर जे सरदार तिनका हम प्रणाम करै छियै। चौराग्रगण्यम पुरुषम नमामि। हे श्याम सुंदर, अहाँ जे कहलहुँ जे अपन पति के सेवा करे ले जाओ, अहाँ कहू धर्म दृष्टिकोण से जे ओरिजिनल पति के, ओरिजिनल पति के, अच्छा पतियों के जे सेवा लोग करै छथिन से भगवाने के सेवा छनि किया? जाबे प्राण छै तखने तक पति न, आ प्राण नहीं तऽ प्राणे के पूजा होइ छै तऽ प्राण के भगवान। ताहि दुआरे हे श्याम सुंदर, असली जगतपति अहीं छी और अहाँ यदि आबि गेलियै, सब साधन कर फल यह भाई, भजहु राम सब काम बिहाई। तैं हम अहाँके शरण में एलहुँ, हमरा लगा लिअ। हमर जे हृदय के ज्वाला है, प्रेम के ज्वाला एहन भयंकर होइ छै की कहू, यदि कहीं 10 मिनट अहाँ हमरा हृदय से नहीं लगेलहुँ तो प्रेमक ज्वाला में शरीर के दग्ध कऽ देबै। भगवान के भेलनि गोपी जखन जरिए जेतै तखन रास कहाँ हेतै? परीक्षा में पास भऽ गेलखिन सब। ई पहिलुक परीक्षा रहे, ई टेस्ट रहे, ओरिजिनल बाकी छै एखन। टेस्ट एग्जाम में सब पास भेलै, भगवान रास मंडल में लऽ गेलखिन, लेकिन जाके हाथ पकड़लखिन भगवान, सेवा पूजा भेलै, गोपी सबके आबि गेलै मनमे अभिमान, जै हम सब सुन्दर छी तैं भगवान हमरा सने नचै छथि, भगवान हमर इशारा पर चलि रहल छथि, हमरा सब सनक सौभाग्यशाली लोग के जगत में? ई जाके अभिमान भेलनि तऽ भगवान कहलखिन लिअ। एते काज केलाके बादो गोपीके अभिमान नहि नष्ट भेलै एखन तक। तऽ भगवान कतौ गेलखिन नहि, ओहि अभिमान के दमन करे दुआरे तत्रैव प्रशमाय प्रसादाय तत्रैवांतरधीयत, ओहि सौभाग्य के नष्ट करे के लेल, ओहि मान के अभिमान के गुमान के नष्ट करे लेल भगवान अलक्षित भऽ गेलखिन। आब तऽ गोपी सब वन वन ढूंढन जाओ। बन बन ढूंढन जाओ, वन वन ढूंढन जाओ। वन वन ढूंढन जाओ, वन वन ढूंढन जाओ। कि प्रभु छिप गए कृष्ण मुरारी, कि प्रभु छिप गए कृष्ण मुरारी। वन वन ढूंढन, वन वन ढूंढन जाओ, वन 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 वन। बन बन ढूंढन जाऊं, बन बन ढूंढन जाऊं, कि तबु छिप गए कृष्ण मुरारी, कि तहु छिप गए कृष्ण मुरारी। वन ढूंढन जाओ। बन बन ढूंढन जाऊं। मोर मुकुट और कानन कुंडल, मोर मुकुट और कान आ, मोर मुकुट और कुंडल, मोर मुकुट और कानन कुंडल, बंशीधर वन फिरत, बंशीधर मन रंग फिरत गिरधारी। बन ढूंढत जाओ, बन ढूंढन। सारे मा पानी सा सा नि प म रे म रे सा। बन ढूंढन जा, बन बन ढूंढन, बन बन ढूंढन, बन बन ढूंढ जा आ। अंतर्हिते भगवती सहसेव ब्रजांगणा। भगवान जाके अंतर्धान भेलखिन। समस्त गोपी सब व्याकुल भक, मूर्छित भऽ कऽ खसऽ लगलखिन, ताकऽ लगलखिन चारू दिस, कतौ श्याम सुंदर के दर्शन नहि भेलनि। एते वियोग भेलनि गोपी सबके, पश्चाताप सेहो भेलनि जे हमसब अभिमान किया केलहुँ। गोपी सबके एते विरह वेदना भेलनि जे बिसरि गेलखिन जे हम के छी। भगवान के याद में अपनो स्वरूप के बिसरि गेलखिन। उपनिषद कहै छथिन, जाबे अपन स्वरूप के नहि बिसरबै ताबे परम रूप के प्राप्ति नहि हैत। यथा नद्यः स्यन्दमाना समुद्रे स्तम गच्छन्ति नाम रूपे विहाय। जेना गंगा प्रकट होइ छथिन हिमालय से, लेकिन समुद्र में गेला के बाद गंगा के कतौ नाम छै? समुद्र में जखन प्रवेश कऽ जाइ छथिन तो सागर छी, समुद्र छी, करोड़ों नदी के अपना में समाहित कऽ लै छै ओ। लेकिन शर्त छै समुद्र के। समुद्र कहै छथिन हमरा घर में आओ, लेकिन अपन नाम के छोड़ के और अपन रूप के सेहो छोड़ के। यथा नद्य स्यन्दमाना समुद्रे स्तम गच्छन्ति नाम रूपे विहाय, तथा विद्वान पुरुषाद नाम रूपाद विमुक्त परात परम पुरुष मुपैति दिव्यम। उपनिषद के वाक्य छिए, जब तक नाम और रूप को आप नहीं छोड़ देंगे तब तक परम पुरुष की प्राप्ति नहीं होगी। हम फला बाबू छी, गेटे पर रोक दे, फला बाबू के एंट्री नहीं, गोलोक में नहीं एंट्री, वैकुंठ में अपना गाम के लिए फला बाबू। एतऽ भगत छी तो नहीं तो जाओ। आ रूप तक के छोड़ऽ पड़त, एक रूप बनऽ पड़त। लाली तेरे लाल की जित देखूं तित लाल, लाली देखन मैं चली मैं भी है गई लाल। भगवान के जखन अहाँ धाम में प्रवेश करबै तऽ एक रूप, महास्वरूप, एक रूप धारण कऽ के जाय पड़त। ई नहि हमर मुँह कानी है तऽ हमरा इएह फोटो रह दिअ। से नहि, ड्रेसे चेंज भऽ जायत, रूप चेंज भऽ जायत, पर ओतऽ गेला बाद तऽ सब भक्त भऽ जाइ छै। बोली प्रेम से सकल श्रोता समाज की जय हो। एहि तरह जखन कानऽ लगलखिन और भगवान के वियोग में अपन स्वरूप के बिसरि गेलखिन गोपी सब, गाछ वृक्ष से जाके पूछऽ लगलखिन, बहुत व्याकुल भऽ गेलखिन गोपी सब। एक गो व्याकुल अवस्था में राधा रानी के दया ले गेलै। भगवान तऽ कनि नटखट छथिन, लेकिन राधा रानी तऽ राधा रानी छथिन। भगवान केवल राधे रानी टा के बात सुनै छथिन। कतबो भगवान भगवान करैत रहि जेबै, हुनकर जे छनि सब ही नचावत राम गोसाई, नाचही नर मरकट की नाई, ओ नचेबे करता। लेकिन यदि अहाँ बड नाचि रहल छी, बहुत जीवन में कष्ट भऽ रहल है, तऽ भगवान के कहै छै नहि सुनि रहल छथि, किछु नहि करबाक छै, राधा रानी के जाके कहि दियौ, आ देखियौ ताहिके बाद अपने सोझ भऽ जेतै। राधा रानी के कहि दियौ हमरा बड नचेलथि, आब अहाँके जे बर छथि से बड नचा रहल छथि। बस एतनी कहे काज छै, एतनी में भगवान सरेंडर कऽ जाइ छथिन। ताहि दुआरे परम धन राधा नाम आधार, राधा रानी के नाम लैत देरी भगवान श्याम सुंदर। तऽ राधा रानी सोचै छथिन जे आइ भगवान किया चलि गेलखिन एतऽ से? एहिसँ पहिले जे एलखिन भगवान लगमे तऽ राधा रानी से आज्ञा लऽ के आयल रहथिन, राधा रानी लगमे मंत्र जाके प्राप्त केलखिन। आइ जे भगवान चिकरलखिन तऽ राधा रानी के बिसरि गेलखिन। तऽ बिना राधा रानी के भगवान तऽ कृपा नहि करते। राधा भक्तिर हरिर ज्ञानम, राधा रानी भक्ति छथिन, भगवान ज्ञान छथिन, तऽ डायरेक्ट ज्ञान लगमे जेबै, बिना भक्ति के तऽ ज्ञान किछु नहि करते। डायरेक्ट जे ज्ञान लगमे जेबै, अहाँ डायरेक्ट यदि अहाँ भागवते पढ़ि लेबै तऽ की लगे उद्धार हैत? जाबे हृदय में भक्ति नहीं हेतै तऽ अभी तक भागवतो कल्याण नहीं करते। तहिना आइ राधा रानी सोचै छथिन तऽ राधे रानी के दया लागि गेलनि, राधे रानी आबि गेलखिन। ततः पुलिनम आगत्य कालिंद्या कृष्ण भावना, गोपी सब कहलखिन हे गोपी, अहाँ सब गलती तऽ केवे केलहुँ, अपराध तऽ भऽ गेल, लेकिन आब चलू सब गोटे प्रेम से रमन रेती वृंदावन में जमुना के तट पर में जाकर सब गोटे भगवान के पुकार करब। जाकि राधा रानी एलखिन तऽ सब पैर पकड़ लेलखिन राधा रानी के, हे राधा रानी हमरा सब बड़ अपराध भऽ गेल। कहलखिन कोनो बात नहीं, अब सब अपराध मुक्त भऽ जेतै, चलू। अब राधा रानी के संग लऽ के जखन गेलखिन हँ, गोपी गीत के गान केलखिन, देखियौ भगवान दौड़ल आबि गेलखिन। 19 टा श्लोक में भगवान आबि गेलखिन। एतऽ लोक 19 जन्म लागि जाइ छै, भगवान नहि अबै छथिन, लेकिन केवल 19 टा श्लोक, 18 टा श्लोक तऽ गोपी कहलखिन हेँ, अंतिम श्लोक राधा रानी के छियै। गोपी सब कहै छथिन जयति तेधिकम जन्मना ब्रजः श्रयत इंदिरा सस्वदत्र हि दहित दृश्यता दीक्षुतावका त्वयि धृता सव त्वां विचिन्वते शरदुदाशये साधु जात सरसिजोदर श्री मुषादृशा सूरत नाथ ते अशुल्क दासिका बरद तो नेह किं बधः विषे जलाप्यया व्याल राक्षसा वर्षमानुता वैद्युतानला वृषमयात्मजा विश्वतो भया वृषभते भयं रक्षिता। अधिकम जन्मना ब्रज श्रयत इंदिरा सस्वदत। न खलु गोपिका नंदनो भवा नखिल दीनां अंतरात्मदृत विखन सार्थी तो विश्वगुप्तये सख उदय सात्वतां कुले, सात्वतां कुले, स्वात्वतां कुले। जयति तेधिकम। हे श्याम सुंदर कन्हैया, सब गोटे एक स्वर में, एक स्वर में कृष्ण दर्शन लालसा, केवल दर्शन के लालसा छनि, कोनो वस्तु के लालसा नहीं। निष्काम भक्त छथिन गोपी सब, कोनो वस्तु के कामना नहीं। कामना की छनि? भगवान के दर्शन भऽ जाय, भगवान प्रसन्न भऽ जेतै। हे श्याम सुंदर, अहाँके अवतार भेला से ई धरती धन्य भऽ गेलै। ब्रह्मा जी जखन अहाँके स्तुति केलथि, बिखन बिखन नाम छनि ब्रह्मा जी के, बिखन सार्थितो विश्वगुप्त। ब्रह्मा जी जखन अहाँके आवाहन केलथि तखन अहाँ देवकी नंदन बनि गेलहुँ। लेकिन देवकी नंदन कोन? वसुदेव जी के कन्या देवकी नंदन नहीं, नंद बाबा के पत्नी देवकी नंदन। यशोदा मैया के असली नाम देवकी छियै। यशोदा नाम के तहन कतऽ से एलै? ई सौस रखने छथिन। के रखने छथिन? अपना सब एहिठुमा नवकी बहुरिया के नाम राखल जाइ छै। नैहर के नाम देवकीए छियै। ई गोपी कहि रहल छथिन, बिखन सारथी तो विश्व। जखन देवता सब क्षीर सागर के तट पर गेलै तऽ ब्रह्मा जी के समाधि में प्रकट भऽ के कहलियनि जे हम देवकी नंदन बनि के आयब, मतलब यशोदा नंदन बनि के आयब। और हे नंद नंदन श्याम सुंदर, अहाँके तऽ बुझल है ने, जन्म जन्मांतर से एकेटा लालसा है अहाँके दर्शन। यह राति के लेल हमसब एहि धरती पर गोपी बनि के एलहुँ। अहीं वचन देने छी हमरा सबके, और आइ अहाँ अपना वचन से मुकरि गेलहुँ। अहाँके नाम लगे नामक गुण आबि गेलै अहाँमे। नाम की छनि भगवान के? नंदन। देखियौ, नंदन में कएटा न छै? अच्छा, संस्कृत में न मने की होइ छै? नहीं। जतऽ न शब्द लागि जेतै, अहम न खादामि, मैं नहीं खाता हूं। अहम न गमिष्यामि, मैं नहीं जाऊंगा। न शब्द लगेला से नहीं भऽ जाइ छै। तऽ कहलखिन स्वयं गोपी सब कहै छथिन जे अहाँ अपन बात सही दुआरे मुकरि रहल छी जे अहाँके नामो तऽ सएह है। नटवरो में नाम पहिलुक नाम अक्षर नए छियै। आ भगवान में कए गो न छनि? नंदन में 3 टा न छै। आ एकटा विद्वान कालिदास जी कहै छथिन, आदो नकार परतो नकार, आगुओ में न आ पाछुओ में न, आगुओ से नहीं आ पाछुओ से नहीं, आ बीच में जे एकठाम द छै, द मने देना, ओहो में न सटल छै, संयुक्त अक्षर बनि के। आदो नकार परतो नकार मध्ये नकारेन हतो दकार, इत्थम नकारत्रय संयुतस्य कादान शक्ति खलु नंदनस्य। लगे ताहि दुआरे अहाँ अपन नाम वाला गुण अहाँ में आबि गेलै। पता नहीं यशोदा में अहाँके नाम नंदन किया राखि देलै। नाम नंदन आ किछु एको रति खाली मंगनी के घसू चंदन। नाम नंदन आ मंगनी के चानन घसू रघुनंदन, सएह वाला बात लागि रहल है। लेकिन अपन नाम के कम से कम इज्जत राखू। इज्जत माने की होइ छै? बिरद। गोपी सब कहै छथिन, दीन दयाल बिरद संभाल, दीन दयाल बिरद बिरद। बिरद मने अपन बात इज्जत, नहीं तो लोग की कहत, नाम किछो और करनी किछो। श्याम सुंदर कन्हैया दीन दयाल बिरद संभारी, दीन दयाल बिरद संभारी, हरहु नाथ मम संकट भारी, हरहु नाथ मम संकट भारी। यदि दया नहीं है तो देवराज इंद्र जखन हमरा सबके डूबैत रहे तऽ रक्षा किया केलहुँ? राक्षस सब जखन एलै पूतना अघासुर बकासुर तऽ रक्षा किया केलहुँ? हे श्याम सुंदर कन्हैया, मन तऽ भऽ रहल है जे मरि जाय, लेकिन प्राण नहि छूटत सेहो हमरा बुझल है। गोपी सब कहै छथिन किया नहि प्राण छूटत? कहलखिन अहाँके जे कथा सुनि लेने छी ने तै ने प्राण छूटत। कथा की छियै? ई जखन अहाँ सुनि रहल छी से की छी? अमृत छी। की छियै? तब कथा अमृतम तप्त जीवनम। अहाँके जे कथा है ओ अमृत है, और हमसब तऽ अहाँके कथा सुनि लेने छी, तऽ कथा सुनै वाला मरै नहि छै। कतबो प्रयासो करबै, हाथो पैर जे तोड़ि लेब तऽ मरिए मरबै नहि। इएह कष्ट है जे कम से कम मौत भऽ जेतै, ई क्षण देखऽ नहि पड़तै। अंतिम श्लोक राधा रानी कहै छथिन, हे श्याम सुंदर कन्हैया, यत्ते सुजात चरणाम्बुरुहं स्तनेषु भीताशनै प्रिय दधीमहि कर्कशेषु। राधा रानी कहै छथिन, हे श्याम सुंदर, अहाँ जे हमरा लगमे आबै छी चप्पल पहिर कऽ, सेहो कष्ट होइत रहै जे ओहो अहाँके कष्ट दैत हैत। गोलोकमे जखन भगवान चलै छथिन रस्ता पर दऽ कऽ, तऽ गोपी सब कमल के पराग के रस्ता बनबै छथिन, कमल पुष्प के बिछबै छथिन, आ ओहो पर जे भगवान चलै छथिन ने तऽ पैर में दुखाइत रहि जाय, एतेक कोमल छथिन भगवान। से राधा रानी कहै छथिन जे ओ जहन कमल पुष्प दै छी तऽ कहै छी हमरा चोट लगैए पैर में, और आइ जे जंगल में बौआ रहल छी चारू दिस, कते कंकर पत्थर गरैत हैत पैर में। हे श्याम सुंदर, भले एकरा सबके दर्शन नहीं दियो, हमरा दर्शन नहीं दिया, लेकिन ई जंगले जंगल बौएनाइ छोड़ि दियौ कम से कम, कियाकि ओहिसँ बेसी कष्ट भऽ रहल है हमरा सबके। भगवान तखने ओहि बीचेमे भगवान छथिन, कतहु गेलखिन नहि। भगवान केने की रहथिन? भगवान अपन एकटा ओढ़नी रहै खसल गोपीके, से अपन ओढ़ि देलथि अपन, आ भगवान घोघ तानि कऽ अपन एना कऽ पाछूमे रहथिन बीचमे। तते घोघ तने रहथिन सबके भेलै जे इहो गोपिये छथिन। हे भगवान जाके ओ हटेलखिन पर्दा, तहन तऽ भरि पाँच के सब पकड़ि कऽ केओ इम्हर घिचैन, केओ इम्हर घिचैन, केओ अपन आँचर लऽ कऽ भगवानके मुँह पोछऽ लगलनि, केओ चुनरी देलखिन बैसै लए, केओ चरण दबबै छथिन, केओ पंखा करै छथिन। भगवान पान खाइत रहथिन, कहलखिन देखियौ देखै छियनि, मने हमसब कष्टमे छी आ ई पान खा रहल छै। मुँह से पान घीच लेलखिन गोपी सब, जे हमसब कष्टमे और अहाँ पान खेबै? हँ हँ, कष्टमे लोक पान नहि खाइ छै, दुख होइ छै तऽ पान नहि खाइ छै लोक। पान की छियै? हर्षके विषय छी। भगवानके मुँहसँ पाने घीच लेलखिन, कहलखिन केहन निष्ठुर छी अहाँ, हमरा सबके मरैत छोड़ि कऽ चलि गेलहुँ अहाँ। एहने प्रेम कहै छलहुँ जे बड्ड प्रेम करै छी गोपी अहाँ सबसँ। कहलखिन भगवान से तऽ एखनो करै छी। कहलखिन ई कोन प्रेम भेलै से कहू तऽ। एहि संसारमे तीन प्रकारके प्रेमी होइ छथिन, हमरा बुझल है, लेकिन आइ बुझा गेल जे अहाँ छलिया छी, निष्ठुर छी, अहाँ प्रेम त्रेम नहि करै छी। भगवान कहलखिन तखन देख लियौ मोनसँ, प्रेम हमही टा करै छी, जगतके लोक प्रेम नहि करै छै, असली प्रेम हमही करै छी। कहलखिन भगवान हम तऽ परीक्षा लैत रही, लेकिन आइ बुझा गेल हमरा सबके जे अहाँ सनक प्रेमी एहि जगतमे नहि भऽ सकैए। हे गोपी, आइ हम हारि गेलहुँ अहाँ सब लगमे। भगवान जे हारै छै से हाथ ऊपर करै छै, तऽ भगवान हाथ ऊपर कऽ के कहै छथिन, न पारे हम निर्वध्य संयुजाम सुसाधु कृत्यम विबुधायुषा विवाह। आइ हम सरेंडर कऽ रहल छी गोपी, और जन्म जन्मांतर यदि हम जन्म ली, सेवा करी अमर भऽ कऽ, अमर भऽ कऽ यदि अहाँके बदला चुकाबी तैयो नहि चुका सकै छी, अहाँके जन्म जन्म के लेल ऋणी भऽ गेलहुँ। आ तैं भगवान ऋण के कर्जा उतारी दुआरे भगवान के चैतन्य महाप्रभु बनि के एहि धराधाम पर आबऽ पड़लनि, बंगाल में जन्म लेलथि, राधा रानी के नाम लऽ कऽ कनैत रहै छथि। गोपी के नाम लऽ कऽ विचरण करै छथि, भगवाने छथिन। राधा रानी भगवान के युगल रूप। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे श्याम राधे श्याम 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 राधे। आब तऽ भगवान बड़ा प्रेम पूर्वक सबके लऽ गेलखिन। भगवान दिव्य देह प्रदान केलखिन सब गोपी के, कियाकि ओहि देह से प्रवेश नहि होइतनि। और दऽ के रासोत्सव सम प्रवृत्तो गोपी मंडल मंडित, सुंदर सुंदर मंडप के निर्माण केलखिन। योगेश्वरेण कृष्णेन तासाम मध्य द्वयोर्दयो। देखियो भगवान केहन प्रेम करै छथिन। संसार के व्यक्ति प्रेम करे वाला एकोटा लोग उपस्थित नहीं रहत। भगवान एक गोपी पर buy one get one free, दू दू टा के कन्हैया, एकटा गोपी दूटा कन्हैया, बाय वन। मॉल में नहीं रहे 50% डिस्काउंट, लोग घुस जाए, दूटा दै छै, चल पाई खर्च तो एकटा, लेकिन सेंटक डिब्बा दूटा भेटतो, लोग जाइए। भगवान देखियो डबल डबल, माने जे गोपी इम्हर तकै छथिन इम्हरो भगवान, इम्हर तकै छथिन इम्हरो भगवान। आब तऽ बड़ा दिव्य रास प्रकट भेलै महाराज, आ बड़ा प्रेम से भगवान सबके रास में आलिंगन केलखिन। ऐसो रास रचो वृंदावन बज रे पायल की झनकार, पायल की झनकार बज रही, पायल की झनकार हो, पायल की झनकार बज रही, पायल की झनकार हो। ऐसो रास रचो वृंदावन बज पायल की झन। कनी प्रेम से कनी हाथ को ऊपर कर ऐसो सब। रास रचो वृंदावन बज रे पायल की झनकार, ऐसो रास रचो वृंदावन बज रे पायल की सौ झनकार। गोटे अपने आप को गोपी मान के प्रेम से बैसले बैसले नचैत नचैत झूमैत झूमैत प्रेम से झनकार बज रही पायल की झनकार, ओ पायल की झनकार बज रही, पायल की झनकार, ओ पायल की झनकार झनकार बज रही पायल की झनकार। हो ऐसो जय हो, हो ऐसो जय हो, हो ऐसो रास रचो वृंदावन बज पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रे पायल की झनकार। राधा मोहन दे गल बहिया, ओ राधा मोहन बैकल भैया, राधा मोहन दे गल बहिया, राधा मोहन बैकल भैया, नाचे संग संग ले थिर कैया, नाचे संग संग ले थिरकैया, नाचे संग हजारों सखियां, नाचे संग हजारों सखिया। बंसी बाजे मधुर मधुर बाजे बीणा के तार। ओ बंसी बाजे मधुर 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 बाजे बीणा के तार। हो ऐसो रस रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ओ ऐसो रास रचो वृंदावन बज पायल की झनकार। ओ ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। शिव ब्रह्मासन कादिक आए। शिव ब्रह्मासन कादिक आए। शिव ब्रह्मासन कादिक आए। शिव ब्रह्मासन कादिक आए। वीणा लेकर नारद आए। वीणा लेकर नारद आए। वीणा लेकर नारद आए। वीणा लेकर नारद आए। जामा लहंगा और चुनरिया कर सनन संसार। हो जामा लहंगा और चुनरिया सनसना सरकार। हो ऐसो रास रचो वृंदावन बज पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ओ जमुना मैया कल कल नाचे। जमुना मैया कल कल नाचे। जमुना मैया कल कल नाचे। ओ जमुना मैया कल कल नाचे। गंगा दिक सखिया सब नाचे। गंगा दिक सखिया सब नाचे। श्रीवाणी इंद्रादिक नाचे। श्रीवाणी इंद्रादिक नाचे। श्रीवाणी इंद्रादिक नाचे। श्रीवाणी इंद्रादिक नाचे। बंसी बाजे मधुर मधुर बाजे बीणा के तार। ओ बंसी बाजे मधुर मधुर बाजे बीणा की तार। ओ ऐसो रास रचो वृंदा बज रही पायल की झनकार। ओ ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। पायल की झनकार बज रही पायल की झनकार। ओ पायल की झनकार बज रही पायल की झनकार। सोरा सिर चो वृंदावन बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ओ ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। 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 बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की। जय हो। कुचेर जगुर नृत्य माना रक्त कंठोरति प्रिया। जोर जोर से गोपी सब गीत गबै छथि, नाचै छथि, परिश्रम होइ छनि, पसीना आबऽ लगै छनि मुंह पर, तऽ भगवान अपन पीताम्बर लऽ कऽ मुंह पोछै छथि। काचित समम मुकुंदेन। गोपी सब जे गीत गबै छथिन तऽ भगवान खूब प्रशंस हो, वाह वाह, अहाँ तऽ ततेक सुन्दर गीत गेलियै, की कहू, अहाँ जे नाचै छी सुन्दर, भगवान जय जयकार करै छथिन। एकटा गोपी ध्रुपद गेलखिन बड़ा सुन्दर, भगवान बड सम्मान केलखिन। एकटा गोपी नृत्य करैत करैत थाकि गेलखिन तऽ भगवान जाकऽ पंखा केलखिन। एकटा गोपी खसऽ लगलै, भगवान भरि पाँच ओकरा पकड़लखिन, चिंता नहि करू हम छी। एहि तरह नृत्यंती गायती काचित कूजन नूपुर मेखला। एकटा गोपी के पैरक पायल टूटि गेलै नचैत नचैत, तऽ भगवान अपने से पायल पहिरलखिन। सुखदेव भगवान कहै छथिन, देखियौ, गोप्यो लब्ध्वाच्युतम कांतम श्रिय एकांत बल्लभम। एहि गोपी सब एखन सौभाग्य केहन छनि? कहलखिन लक्ष्मी जी से बढ़ि कऽ छनि। किनका से बढ़ि कऽ? लक्ष्मियो जी के ई सौभाग्य नहि भेलनि जीवन में, आयो से सौभाग्य हिनका प्राप्त भऽ रहल छनि। लक्ष्मी जी के परम प्रियतम एकांत वल्लभ भगवान हुनका संगे नृत्य कऽ रहल छथि। हुनका संगे भगवान खूब बढ़िया एकदम गीत गान जे प्रक्रिया छै रास के, रास नृत्य के नाम छै। जेना अपना एहिठाम मैथिली में झिझिया नाच होइ छै, तेना वृंदावन के जे नृत्य छै ओकर नाम छै रास। काल्हि राति में देखने हेबै, तैं लोक अपना सब एहिठमा कहै छै ने रास देखै लए चल। अच्छा, ओहि दिन तऽ भगवान के जन्म होइ छनि, तऽ रास केना भेलै? फेरो आइ गेलियै तऽ भगवान के बियाह भेलै, तऽ लेकिन नाम की छियै? रास देखै लए चल, सएह ने कहै छै लोक, रास लीला देखै लए चल या राम लीला देखै लए चल, सएह ने छै। रास लीला मने की? संपूर्ण भगवान के जे चरित्र छनि ओकरे नाम छियै रास। रास मने ई नहि खाली गोपी गोपी के संगे भगवान बिहार के। भागवत में तो बड़ा संक्षिप्त देलखिन, गर्ग संहिता में तो भगवान के कतेक रास भेलनि। महाभारत के युद्ध भेला के बादो भगवान रास केलखिन कुरुक्षेत्र में। लेकिन राजा के मन में, परीक्षित जी के मन में संदेह भ गेलनि। ई परीक्षित के नहीं भेलनि, ई सबके संदेह छै। तैं संदेह के मिटबै दुआरे परीक्षित प्रश्न केलखिन जे कहू तऽ ई भगवानक लक्षण होइन? भगवान के तऽ ई शोभा नहि दै छै। ओ तऽ सब हिनका पति रूप में नहि छलनि, आ दोसर दोसर के पत्नी रहे ओ सब, तकरा संगे भगवान एना किया नृत्य केलखिन? सुखदेव जी कहलखिन, परीक्षित, अहाँ सनक भक्त के एना नहि बजबाक चाही, ई भगत के लक्षण नहि छै। अहाँके पहिले कहि देने रही जे भगवान के जे कामना से व्यक्ति पूजा करतनि, भक्ति करतनि, ओ भगवान कामना के पूर्ति करथिन। जना रावण के इच्छा भेलै जे रणभूमि में मारि के भगवान हमर उद्धार करैत, तऽ भगवान गेलखिन कि नहि मारै के लेल? हिरण कश्यप के इच्छे रहे जे छाती चीर के हमर हमरा मारैत, भगवान छाती चीर देलखिन। शिशुपाल के मोन रहे जे चक्र से काटि दैत तखने उद्धार हैत हमर, भगवान हुनकर मोन के पूरा केलखिन। और गोपी के इच्छा छनि जे पति रूप में प्राप्त होय, तऽ भगवान ओ कामना पूरी पूरा केलखिन। तऽ भगवान भगवान छथिन, और एतऽ गोपी के सामान्य मनुष्य नहि बुझबाक चाही, जे भगवान वएह गोपी, सब एक रंग। ताहि दुआरे भक्तमाल के ग्रंथ जे छथिन भक्तमाल, ओहिमे जे मंगलाचरण छै ने, ओहिमे भगवान के यदि वंदना कयल गेलनि तऽ भक्तो के वंदना कयल गेलनि। और हमर सबके जे संप्रदाय निम्बार्क संप्रदाय, एकरा कुमार संप्रदाय सेहो कहल जाइ छै, हरिव्यासी संप्रदाय सेहो कहल जाइ छै। एहि संप्रदाय में तो भगवान के कीर्तन करे से पहले भगत सबके नाम लेल जाइ छै। आचार्य वंदना, आचार्य वंदना की छै? भगवान कहै छथिन हमर यदि अहाँ नाम लेब तऽ हम नहि पहुँचब, पहिले हमर आचार्य सबके नाम लिअ, भक्त के नाम लिअ। निम्बार्क भगवान के नाम, नारद भगवान के नाम, सनकादिक भगवान के नाम, हिनकर सबके नाम के जखन कीर्तन कयल जाइ छै, हरिव्यास जी महाराज के, श्री भट्ट जी महाराज के जहन नाम कीर्तन होइ छनि तखन भगवान ओतऽ उपस्थित होइ छथिन। पहिले भगत के सम्मान करियौ। अपना एहिठमा की छै, मंदिर में लोग बड्ड पूजा करै छै, लेकिन मंदिर में जाय वाला भक्त के सम्मान व्यक्ति के नहीं कयल होइ छै। भगत के प्रति लोग को स्नेह भाव प्रकट नहीं होइ छै। लोग के भगत से दुश्मनी रहै छै भरि जीवन। भगवान के खूब लोग मानै छै। अब काल्हि खना जे 56 भोग लगलनि भगवान के, तो भगवान 56 भोग लगा के बाद में भक्ते के बांटल गेलनि कि भगवान लग चलि गेलखिन वैकुंठ? सबके बटलिए ने। अच्छा, भक्त के किया दिलिए? भगवान कहै छथिन पहिले भक्त के सम्मान करू तऽ हमर सम्मान भऽ जेतै, तैं भक्त के देल जाइ छनि। और स्कंद पुराण में देलखिन जे जिनका हाथ में प्रसाद जाइ छनि, भगवान केना भोजन करै छथिन? लोग तऽ कहै छै भगवान नहि खाइ छै, लेकिन स्कंद पुराण में कहै छथिन भगवान खाय केना छथि से सुनियौ। भगवान के आगू में अहाँ राखि देबनि से भगवान नहि खा लेता। जखन ओ भगवान के भोग लगा के जखन ओकरा बटबै अहाँ, तो भगवान कहै छथिन भगत के जीह पर बैस के हम ओ स्वाद लऽ लै छी सबटा। तैं भक्त के भोजन करायल जाइ छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। जे केओ गोपी कथा के सुनै छथि, रास के कथा, हुनका हृदय में भक्ति प्रकट होइ छनि और हृदय में जे काम रोग छनि ओ तुरंत नष्ट भऽ जाइ छै। गोपी सब जखन गेलखिन वृंदावन तऽ गोपी सबके आरती कयल गेलनि घरे घरे। महान काज कऽ गेलखिन ने। एकटा बाबा धाम लोक जाइ छै सिमरिया तऽ अबै छै तऽ लोक 32 गोटे गोर लगै छै। किया ई कनि हमरो भेटत। भगवान के सेवा पूजा कऽ केलखिन गोपी सब, घरे घरे आरती भऽ रहल छनि गोपी सब, घरे घरे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तीसरी लगा दी। राधा रानी की जय, महारानी की जय, राधा रानी की जय, महारानी की जय, राधा रानी की जय, महारानी की जय, राधा रानी की जय, महारानी की जय। बोलो बरसाने वारी की जय जय जय, बोलो बरसाने वारी की जय जय जय, राधा रानी की जय, महारानी की जय, राधा रानी की जय, महारानी की जय। बोलो ललिता की जय, विशाखा की जय, बोलो ललिता की जय, विशाखा की जय। आठों सखियां महारानी की जय जय जय, आठों सखियां रानी की जय जय जय, राधा रानी की जय, महारानी की जय, राधा रानी की जय, महारानी की जय। सब गोपियन की जय, सब सखियन की जय, सब गोपियन की जय, सब सखियन की जय। वृंदावन रजधानी की जय, वृंदावन श्री रजधानी की जय, राधा रानी की जय, महारानी की जय, राधा रानी की जय, महारानी की जय। बोलो कृष्ण कन्हैया की जय जय जय, बोलो कृष्ण कन्हैया की जय जय जय, बोलो राधे कन्हैया की जय जय जय, बोलो राधे कन्हैया की जय जय। भगवान के सामर्थ्य छनि, ओ सब किछु कऽ सकै छथि। भगवान भगवान छथि। श्री राधे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एक बार नंद बाबा के इच्छा भेलनि शिवराति में भोला बाबा के अभिषेक करी। जे जंगल में महादेव के मंदिर रहनि, ओ जे गेलखिन, महादेव के तो बड़ सेवा पूजा भेलनि। माघक मास रहे, चतुर्दशी तिथि में गेल रहथिन। ओ राति में जे सुतलखिन, अजगर आबि के बाबा के गिर गेलै। बाबा के जे पैर पकड़लकनि तऽ बाबा के भेलनि जे लगैए जार जे होइए ने से कोनो ग्वाल वाल कम्बल दऽ रहल है देह पर। ओकर मुँह गरम होइ छै, ओ ज्यों ज्यों पकड़नि तिनका आओर अपन आनन्द अबनि। आ जखन एहि धरसँ ऊपर गेलनि तहन बुझलखिन अजगर पकड़ने है। जोर जोर से चिचिएलखिन, लेकिन कियो जे महाराज कतबो लाठी लऽ कऽ पिटलकै, ओ अजगर जान नहि छोड़लकै। बड़ा खतरनाक ओ अजगर रहे। जखन देखलखिन जे हमर ई प्राण आब चलि जायत, तऽ सर्पो माम ग्रस्ते तात प्रपन्नम परिमोचय, हे बेटा कृष्ण हमर रक्षा करू, ई अजगर निगलि लेत हमरा। कि भगवान दौड़ के एलखिन, छूबैत देरी अजगर के उद्धार भऽ गेलै। विद्याधर रहे, महात्मा के अपमान केने रहनि, श्राप देने रहथिन, आशीर्वादो देलखिन बाद में जे भगवान छूतुन तऽ उद्धार हेतौ। नंद बाबा कहलखिन कनु अहाँ एकटा बात पूछू, ई सब लाठी लऽ कऽ दौड़लै, लेकिन अहाँ एको बेर नहि एलियै लाठी लऽ कऽ, मने बाबा मरि जैता तऽ नीक। कहलखिन नहि बाबा केहन बात करे, हमरा रहै तऽ अहाँके एलियै किया नहि तखन शुरूमे? भगवान कहलखिन हमरा चिकरलियै एको बेर? हमर तऽ प्रतिज्ञा है, मन मना भव मद्या मदभक्तो मद्याजी माम नमस्कुरु, जे हमर नाम लऽ कऽ चिकरत तखने हम एबै। आ बाप रो my गे तहन हम नहि अबै देबै छियै। संसारक लोक जे कष्टो होइ छै, मरि गेलियो my गे, मरि गेलियो बाप रो मरि गेलियो, लेकिन भगवान के भक्त। ए बौआ सब, बौआ की मीटिंग भऽ रहल छै? बैसू, आराम से बैसू। कोनो तरह के दुश्मनी छै? बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। कहलखिन महाराज हमर नियम है, नाम लऽ के जे पुकार करत तकर कल्याण करबै। भगवान एक दिन बलराम भैया के संग गोपी के संगे बिहार करैत रहे जमुना नदी के कात में। एकटा शंखचूर नामक यक्ष कुबेर महाराज के चेला और लेकिन कंस को मित्र छलखिन। कंस के संगे हुनको युद्ध भेल रहनि, लेकिन हुनकर मौत रहनि कृष्ण से लिखल छनि तऽ मौत नहि भेलनि। कंस कहलखिन अहाँ एकटा काज करू, यदि अहाँ कृष्ण के मारि देबनि तऽ अहाँके हम प्रधानमंत्री बना देब। केना हेतनि मारल? तऽ गोपी के हरण कऽ लेलखिन। गोपी सब जखन कानऽ लगलखिन तऽ भगवान बलराम जी कहलखिन, भैया बस हम 10 मिनट में एलहुँ। दौड़ गेलखिन मारे के लेल, एक मुक्का के प्रहार में ओकर ब्रह्मांड के फाड़ि देलखिन। माथा में मणि रहे, ओ आनि कऽ भगवान बलराम जी के देलखिन और गोपी सबके मुक्त कऽ देलखिन। शंखचूड़म निहत्यैव मणिमादाय भास्वरम। आब तऽ गोपी सब प्रसन्न भऽ कऽ गीत गाबऽ लगलखिन बड़ा प्रेम से भगवान के लेल। लगन तुझसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। लगन तुझसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। तुम्हें अपना बना बैठे, जो होगा देखा जाएगा। तुम्हें अपना बना बैठे, जो होगा देखा जाएगा। कभी दुनिया से डरती थी कि छुप छुप याद करती थी। कभी दुनिया से डरती थी कि छुप छुप याद करती थी। लो अब पर्दा हटा बैठे, जो होगा देखा जाएगा। लो अब पर्दा हटा बैठे, जो होगा देखा जाएगा। से लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाए। गोप्य कृष्णे वणम याते तदमनुद्रुत चेतस। एतऽ युगल गीत छै एक अध्याय में, ताहि दुआरे भाव वएह छै। भगवान के संगे बिहार करै छथिन गोपी सब। आब इम्हर जखन कंस के पता चललनि, ओ अरिष्टासुर नामक राक्षस के पठेलखिन और केसी नाम के राक्षस के। एकटा एलै बरद बनि के, एकटा एलै घोड़ा बनि के। भगवान दुनू के उद्धार कऽ देलखिन, मारलखिन, वध कऽ देलखिन। इम्हर जखन ई दुनू मरि गेलै, एकटा प्रलम्बासुर नामक राक्षस रहे जे ग्वाल बाल बनि के आबि गेलनि भगवान के मारे के लेल। बलराम जी ओकरा उद्धार केलथि। कंस बड़ा चिंतित भऽ गेलै जे पता नहि की हमर लिखल है जिंदगी में। जे जे दूत जाइए, जाइत तऽ देखै छियै, लेकिन आबैत नहि देखै छियै। पता नहि कतऽ निपत्ता भऽ जाइ छै, पतो नहि चलैए। ककरो देहो हाथ नहि भेटै छलै, कियाकि जे अबै छलै तकरा तऽ मारि तारि कऽ सबके अपन जरा तरा कऽ राम राम सत्य कऽ दै छलखिन। ग्वाल बाल सब एते छौरो नहि भेटऽ दै छलखिन, जमुना जी मे प्रवाहो कऽ दै छलखिन। आइ कंस बड चिंतित रहथि तऽ गुरु जी के दया लागि गेलनि। कंस महाराज के जे गुरु जी छथिन, जे कान मे मंत्र देने छथिन, ए गुरु जी के दया लगलनि। चेला बड़ चिंतित है, कहीं जाके देखबाक चाही। तो गुरु जी आबि गेलखिन। श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, राधे। श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण। एक बार कर तल बड़ बीणा, एक बार बार कर तल पर बीना, गावत हरि गुण गान प्रवीणा, गावत हरि गुण गान प्रवीणा। नारद जानेहु नाम प्रताप, नारद जाने नाम प्रताप, जग प्रिय हरि हरि हर प्रिय आप, जग प्रिय हरि हरि हर प्रिय आप। देवर्षि नारद जी के दया लागि गेलनि। इएह गुरु जी छथिन कंस महाराज के। की बात चेला, क्या चिंतित छी, मोन किया माहुर भेल है? कहलखिन, आब की हैत, सब कर्म भऽ रहल है, सबटा देखै छी चेला सब मारल जाय। कहलखिन, अखनो तक नहि बुझलियै हैं जे वृंदावन गेल तो वापस नहि आयल? वृंदावन में नंद नंदन श्याम सुंदर अहाँके काल छिया, देवकी अष्टम पुत्र। आब तो बड़ा क्रोध ले। देव वसुदेव जी रहथिन सभामे बैसल, मारिए देबनि। कहलखिन इएह ने भेलै फेर मूर्खा काज। काल अहाँके कृष्ण छियत कि वसुदेव छियत यौ? खाली बात बात पर बहिन बहिनो के मारे लए दौड़ जाइ छी। नहीं, ओ कृष्ण छै, कृष्ण मारू केना हेतै बाबा? वही कहियो पत्र दियौ। नोत दैत देरी तुरंत आबि जाइ छथिन। कौतुक प्रिय कृष्ण, मेला लगाओ। मेला हुनका बड नीक लगै छनि देखैमे। जलधारा शिव प्रिय, भोला बाबा के जेना जल प्रिय लगै छनि तहिना भगवान के श्रृंगार प्रिय छनि, तैं श्रृंगार भगवान के होइ छै। कौतुक प्रिय कृष्ण, मेला लगाओ। की मेला लगाओ? धनुष यज्ञ करू। पत्र दियौन विदुर जी के, अक्रूर जी के। अक्रूर जी जाकर हुनका मित्रता छै नंद बाबा संगे, एके दियाद के छथिन दुनू गोटे। हुनका दियौन, हुनका संगे आबि जेतथि, अनका संगे नहि आबि सकै छथि। अहाँ तऽ जेबे नहि करब, अहाँके तऽ श्राप लागल है। कंस के श्राप रहनि, यदि ओ वृंदावन प्रवेश करते तो मस्तक 10,000 टुकड़ा भ जेतै। शांडिल मुनि देने रहथिन, तै ने अपने नहीं गेलखिन एते दिन तक। कहियो वएह काज केलथि। अक्रूर जी के बजा के पत्र देलखिन। अक्रूर जी बड बुझबे के प्रयास केलखिन। अक्रूर जी कहलखिन, कंस कते दिन जीव? मनोरथान करोत्युच्चेर जनो देवहतानपि युज्यते हर्ष शोकाभ्याम तथाप्यज्ञाम करोमि ते। एहि जगत में मनुष्य जे छै सदैव चाहे छै हमरे टा हित हुए, ई संभव नहीं छै। यदि अहाँके जन्म भेल तऽ मौत निश्चित है, तऽ मौत से डर की? हम यहाँ तऽ वीर योद्धा छी, लेकिन अहाँ हमरा काज देलहुँ तऽ अहाँ काज जरूर कऽ देब, कियाकि फेर डरो छै ने, बेसी प्रवचन देबै तऽ कहीं नरेठी दाबि नहि दिया दे। अहाँ प्रवचनो ओकरे दिए जे सुने, पचैया के सुनेबै तऽ काटि लेत। बिरनी के कथा नहि सुनबी कखनो, बिरनी तऽ कटतै। सोचले जे बेसी यदि कहबै तऽ कहीं हमरो हेतै। ई तऽ भाग्य हमर ओहो लाते भगवान के दर्शन हैत। एते दिन अपने मुने किया नहि गेलखिन? कियाकि कंस के आदेश रहे, एकोटा हमर मंत्री तंत्री वृंदावन नहीं जा सके बिना हमर आज्ञा के। ऐ बौआ, ए ऐ टोपी वाला बौआ, एको रति डर नहीं। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। बोलिए प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। कोन गप छै एकरा सबके? 6-7 दिन से गप होइ छै। हमरा लगे कोनो कुटमैती तुटमैती गप तऽ होइत हेतै। ई अजुके नहि छी बात, जहिया से एलियै तहिया से हम गपे देखै छी। लगे कोनो गंभीर विषय पर बात भऽ रहल छै। विधायक सांसद लगे चेंज करवा के दे। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। बैसू बाबा बैसू। कहलखिन महाराज अक्रूर जी विदा भला, तऽ विदा होइत देरी भगवानक स्मरण भेलनि। इमर नारद बाबा भगवानो लग मिलखिन, भगवान से प्रार्थना केलखिन, कंस के उद्धार कऽ दियौ, बड चिंता छै ओकरा। भगवान कहलखिन आब अहाँ कहि देलहुँ, आब उद्धार भऽ जेतै। अक्रूर जी महाराज कीर्तन करैत भगवान के स्मरण करैत, कोन एहन भाग्य है जे भगवानक दर्शन हैत, ई सब चीज के स्मरण करैत, कोन एहन पुण्य केने रही, कोन एहन व्रत केने रही जे श्याम सुंदर के अहे दर्शन हैत। अयम ही परमो लाभ उत्तम श्लोक दर्शनम। एहि तरहे हृदय में धारण कऽ के अक्रूर जी महाराज विदा भला। बड़ा सुंदर बात कहै छथिन व्यास जी, धन्य धन्य अक्रूर उदारा। धन्य धन्य अक्रूर उदारा। धन्य धन्य अक्रूर उदारा। ओ धन्य धन्य अक्रूर उदारा। जिन प्रभु पद रज प्रेम अपारा। जिन प्रभु पद रज प्रेम अपारा। साँझ समय वृंदावन आवा। साँझ समय समय वृंदावन आवा। शोभा नीरज रखी परम सुख पावा। ओ शोभा निरखी परम पद पावा। जय जय श्याम, जय जय श्याम, जय जय श्याम। कीर्तन करैत बड़ा प्रेम भाव से। जय श्याम। जय जय श्री वृंदावन धाम। जय जय श्री वृंदावन धाम। जय जय श्यामा, जय जय श्याम, जय जय श्याम, जय जय श्याम, जय जय श्यामा, जय जय श्याम, जय जय श्याम, जय जय श्याम, जय जय श्री वृंदावन धाम, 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 जय जय श्री वृंदावन धाम। ओ धन्य धन्य अक्रूर उदार, ओ धन्य धन्य अक्रूर उदार, जिन प्रभु रद प्रज प्रेम अपारा, जिन प्रभु पद रज प्रेम अपार। भगवान का दर्शन भेलनि। ददर्श कृष्णम रामम च ब्रजे गोदोहणम गतो। भगवान भव्य स्वागत केलखिन अक्रूर जी के। कक्का छथिन, चरण में प्रणाम केलखिन। भगवान के पहले ही प्रणाम, तहन भगवान प्रणाम। हाथ पकड़ के दुनू भाई पलंग पर लऽ जाके चरण धो के प्रक्षालन केलखिन। बहुत दूर से एलखिन, चरण दबेलखिन। ई जे मनोरथ रहनि, भगवान सब पूरा कऽ देलखिन। भक्त के मनोरथ भगवान पूरा करै छथिन। बड़ा सुंदर भोजन करेलखिन। भोजन करेला के बाद लौंग इलायची पान सुपारी सेहो भगवान के देलखिन हैं। बड़ा सुंदर प्रक्षाल विधिवत पादो, चरण धो देलखिन हैं। मुखबासेर गंधमाली, मुखबास कहै छै पान के, मुख के गम गम के करै छै। मुंह के भीतर तऽ सेंट नहि छिटबै, बाहर तऽ छीट ले। तऽ कहलखिन पान सुपारी अंतः के पवित्र करै छै, ताहि दुआरे मुख बासेर गंधमाल्य, सुंदर चंदन तिलक माला देलखिन। पराम प्रीतिम विधात पुनः, और बड़ा प्रेम से पुछलखिन, कक्का अहाँ सब केना रहै छी से कहू। सबटा दुख कष्ट सुनेलखिन। भगवान के बड हृदय में कष्ट भेलनि जे हमर भक्त सब एते कष्ट में व्याकुल छथि। कहलखिन चिंता नहि करू, परसू एहि पापी कंस के निश्चित रूप से वध हेतै, लेकिन जे लऽ के एलियै हँ समाचार से हमर बाबा के नहि कहबनि। बाबा के एना कहबनि जे हम कहै छी, कियाकि अहाँ यदि कहबनि तऽ बाबा नहि लऽ जेतै, और हम जे बात कहब से यदि कहबनि, की कहबनि से कहू। कहबनि आब बूढ़ भेलहुँ, कते दिन तक गद्दी पर बैसबै? हाँ, बेटा सब जवान भेल, बेटाके राजगद्दी दऽ दियौ, लेकिन एक बेर कनि पहिले कनि साइन मोहर लागि जेतै तऽ बढ़िआँ छलै। मथुरामे महाराजा धीराज कंस सभक राजा, ओ जे स्टम्प पेपर पर मोहर बान्हि देथिन ने, तखन अपन राज्य करतै। अगनी राजा से जान पहचान भऽ जेतनि, मंत्री सबसँ तऽ बढ़िआँ रहतनि, सेठ साहूकार सबसँ, कियाकि असली मार्केट जे रहे राजधानी तऽ मथुरे रहे, अखनो छै, मथुरे जिला छियै, जनपद छियै। कहलखिन ठीक छै। ई जे कहलखिन तऽ नंद बाबा नहि सोचलखिन, एतेक मंजूरी दऽ देलखिन। लेकिन जखन यशोदा मैया के पता चललनि, गोपी सबके, ई सब भाव विह्वल भऽ गेलखिन। राम कृष्णो पुरीम ने तुम अक्रूरम ब्रजमागतम। ई जखन पता चललनि श्याम सुंदर कन्हैया के लेल अक्रूर जी एलखिन, यशोदा मैया बड कनलखिन, बड कनलखिन। लेकिन मोन पड़लनि जे हम वचन देने रहियनि जे हम नहि किछु कहबनि, तऽ केना कहबनि भगवान के? हमर तऽ भाग्य एतने दिन के लेल है। अपन कोनटामे, अपन कोनमे, अपन कोठी दोगमे कोनै छथि, जे जे काज रहै छै सेहो कऽ लै छथि, पर कनियो लै छथि। लल्लाके सबटा सामानके तैयारी कऽ देलखिन जे लल्ला जायत, जलखै तलखै सबके व्यवस्था, कपड़ा तपड़ा सब चीजके। लेकिन खूब कनै छथि। स्मरन्त्यश्चापराशौरेरणुरागी स्मितेरिता। याद अबै छनि बचपन के बाल लीला, कना लल्ला के जन्म भेल, कना लल्ला पालकी में पलना में, कना लल्ला माखन खाइ छला, कना लल्ला दूध रोटी खाइ छला, कना लल्ला मुंह में माटि खेने रहे और एहि गाल में नुके नहि कहलक नहि खेने छी। ओ सब छवि मोन पड़ि गेलनि, अचेत भऽ गेलखिन। नंद बाबा दौड़लथि, की भेलनि? बुझि गेलखिन लल्ला के वियोग द्वारे भऽ रहल छै ई बात। जखन राधा रानी सुनलखिन तऽ राधा रानी दौड़ गेलखिन। राधा रानी वास्तविक में भगवान के धर्म पत्नी छथिन। भगवान के संगे विधिवत विवाह भेलै ने। गर्ग संहिता में एलै हैं जे अपन सौस के सेवा करऽ लगलखिन हैं। ई वियोग कष्ट देख के राधा रानी, हमर साउस के कष्ट भऽ रहल छनि, भगवान से प्रार्थना करै छथिन। लेकिन भगवान तऽ मजबूर छथि, काल चक्र बनेलखिन भगवान, तऽ काल चक्र के अनुसारे भगवानो के चलऽ पड़तै। राधो रानी व्याकुल छथि। सुनी बात जब राधा रानी, अमित विरह विषाद अकुलानी। व्याकुल भऽ जाइ छथिन, बेसुध भऽ जाइ छथिन। कखनो राधा रानी बेसुध भऽ जाइ छथि, यशोदा जी छोड़बै छथिन, उठबै छथिन। यशोदा जी बेसुध तऽ राधा रानी उठबै छथिन। लेकिन जखन गोपी सबके पता चललै तऽ गोपीके तऽ भेलै जे मानो मृग कस्तूरी टूटि गेल, माथक मणि हटि गेल, प्राण चाहे केओ लऽ कऽ जा रहल है। एहन वियोग भेलनि गोपी सबके। गोपी सब चारू दिस से घेरने छथिन, चारू दिस से। दूसरी बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की, वृंदावन बिहारी लाल की। चारू दिस से घेरने और गोपी सब कहने लगलखिन, भगवान से निहोरा करै छथिन, अहाँ नहीं जाओ। लेकिन भगवान विवश छथिन तऽ विधाता से मनाबऽ लगलखिन। विधाता से कहै छथिन, हे विधाता, एहन कठोर किया? हे ब्रह्मा जी, अहो विधाता तब न क्वचित दया। कनियो दया नहीं हृदय में अहाँके। हमरा से कहै छलै अहाँ तऽ नीक लोक छी, लेकिन आइ बुझा गेल जे अहाँके दया नहीं हृदय में। जे दया नहीं है ताहि दुआरे हमर प्राण प्रियतम के लऽ के जा रहल छी। यदि एहने हृदय कठोर रहे तऽ संसार किया बनेलिए, प्रेम किया बनेलिए, सुख दुख किया बनेलिए, नर नारी किया बनेलिए जगत में? विक्रीडितम खेल छिए की तेरभक चेष्टितम यथा। बच्चा वाला खिलवाड़ नहीं छिए प्रेम। अहाँ प्रेमक कष्ट किया ने गेलिए? हमरा सब पर जे बीत रहल से हमही बुझै छी। गोपी सब कहै छथिन, कहू, जिनका लेल घर छोड़लहुँ, परिवार छोड़लहुँ, सब किछु छूटि गेल, वह छोड़ के चलि जेता। ध्रुव जी ध्रुव तारा के देखलखिन आकाश में तऽ कहै छथिन, हे ध्रुव तारा, अहाँ किया उगलियै? ध्रुव तारा जखन अबै छै तखन मध्यरात्रि होइ छै आ ध्रुव तारा जखन डूबि जाइ छथिन तऽ सूर्य उदय होइ छै। हे ध्रुव तारा, अहाँ तऽ भक्ति बुझै छी, अहाँ तऽ प्रेम वियोग बुझै छियै। आइ यदि अहाँ प्रकट भेलियै ने तऽ अहाँसँ प्रार्थना है, डूबबै नहि अहाँ। अद्य ध्रुवम तत्र दृशो भविष्यते दासार भोजांधक वृष्णि सात्वता। यदि अहाँ डूबि जेबै तऽ हमर सबके प्राण प्रियतम चलि जेतै। हे गोपी, एहन कठोर केना भऽ गेलखिन श्याम सुंदर? कहलखिन, एहिमे हुनकर दोख नहि, अक्रूर के दोख छनि। चलू ने सब गोटे मिल के रथ के चूड़ि देबै। फेर भेलनि जे लोक कहते संस्कारहीन भऽ गेल। फेर कहै छथिन, यदि मोन बनाइए लेने छथि श्याम सुंदर हम जे चलि जायब तऽ हुनकर सुखमे बाधक नहि बनबै। कियाकि असली प्रेम की छियै? जे हमरा से सामने वाला जिनका से हम प्रेम करै छी हुनका कष्ट नहि पहुँचो, इएह छियै प्रेम। यदि अहाँ ककरो जीवन में कहै छी जे हम अहाँसँ प्रेम करै छी, चाहे माँ हो, पिता। ब्रुवाणा बिरहा तुरा वृषम। गोपी सबके जे व्याकुलता, गोपी के जे कष्ट, तकर वर्णन नहि कयल जा सके। विरह आतुर भऽ कऽ करुण क्रंदन करऽ लगल। एवं ब्रुवाणा विरहातुरा वृषम ब्रज स्त्रिय कृष्ण विसक्त मानसा। जिनकर मन मंदिर में भगवान बैस गेल छथिन, जिनकर प्राणे भगवान छथिन, श्याम सुंदर चलि जेथिन तो सब केना रहते? ई सोचि सोचि के गोपी सब बेसुध भऽ गेलखिन। विसृज लज्जाम। स्त्री के सबसे पैघ गहना छै लाज, लेकिन लाजो के छोड़ि देलखिन। सास ससुर ननैद पति की कहत? एते दिन तऽ नुका के भगवान से प्रेम करैत रहथिन, लेकिन आइ जखन भगवान रथ पर बैसऽ लगलखिन तऽ सब दौड़ गेलखिन। लौकिक मर्यादा के त्याग कऽ के विसृज लज्जाम रुरुदुहु, सब कानऽ लगल। किस्म सुस्वरम, एक स्वर में सब पुकार करै छथिन। एक स्वर किया? कियाकि हुनकर सबके सबके लक्ष्य भगवान छथिन। गोविंद दामोदर माधवेति, हे गोविंद, हे दामोदर, हे माधव नहीं जाओ, हे दामोदर नहीं जाओ, हे गोविंद नहीं जाओ, हे गोविंद नहीं जाओ। लेकिन भगवान निष्ठुर बन के रथ पर बैस के चलि गेलखिन। गोपी सब निराश भऽ के रथ के चक्का के धूल में जखन रथ देखेनाइ बंद भऽ गेलै, वापस आबि गेलथि अपना अपना घर। एम्हर अक्रूर जी के बड़ा कष्ट होइ छनि जे हम केहन पापी छी। जमुना नदी में स्नान करे लए गेलथि जे कनि मोन हल्लुक हैत, तऽ भगवान जमुना नदी के भीतर में दर्शन देलखिन। जे रूप बाहर वह रूप भीतर, एके रंग। अक्रूर जी बुझि गेलखिन ई साक्षात भगवान छियै। भगवान के लग में गेलखिन, भगवान के स्तुति केलखिन। ऋषिकेश नमस्तु नमस्तुभ्यम, हे भगवान अहाँके बारम्बार प्रणाम है। भगवान जे जल के भीतर रहथिन ओ कहलखिन देखियौ रथ पर जे विराजमान श्याम सुंदर छथि ओ भगवान श्री कृष्ण छियथि। आब एहिसँ आगूके भार महाविष्णुके छियनि। श्री कृष्ण वृंदावन के त्याग नहि कऽ सकै छथि। महाविष्णु के रथ पर विराजमान कऽ के मथुरापुरी पहुँचै छथि। मथुरा में भव्य स्वागत भेलनि भगवान के। जकरे पता चललै सब दौड़ गेलै, ओहिना जेना रास में गोपी सब दौड़ गेलखिन। जय जय राधा रमण प्यारो राधा रमण, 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 जय जय लीला रमण, जय जय लीला रमण, जय जय लीला रमण, जय जय लीला रमण, जय जय सीता रमण, जय जय सीता जय जय सीता रमण, जय जय सीता रमण। राम कृष्ण आए पुर माही, राम कृष्ण आए पुर माही, सुनि परिजन पुनि पुनि पुल काई, सुनि पुनि जन पुनि पुनि पुल काहे, दामिनी दुत पीताम्बर धारी, दामिनी दुति पीताम्बर धारी, सखी सो पी सखी सो प्रीतम राधा प्यारी, सखी सो प्रीतम राधा प्यारी, मार्ग मिला रजक तह जाता, मार्ग मिला रजक तह जाता, लिए बसन हर्षित अति गाता, वीर बसन हर्षित तन गाता, लिए बसन हर्षित अति गाता, लिए बसन अति सायुज मुक्ति रजक सो पाई, सायुज मुक्ति रजक सो पाई। जय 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 माधव यदुराई, जय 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 माधव यदुराई। भगवान के मथुरापुरी में भव्य स्वागत। भगवान के रास्ता में भेटलनि एकटा धोबी, नीक नीक कपड़ा लऽ के जाइत। रामावतार में जानकी जी के जे कलंक देने रहनि ओकर ओकर जन्म एहि बेर मथुरा में भेलै। राम जी राघवेंद्र सरकार तो छोड़ देलखिन, लेकिन श्याम सुंदर छोड़े वाला लोक ने वस्त्रक याचना के बहाना से मारलखिन ततेक जोर से थापर जे गर्दन टूट के खसली नीचा धरा। जानकी जी कलंक देने रहन, तकरे द्वारा वनवास भेल रहन। आब तऽ महाराज मथुरा में खलबली मचि गेलै जे ओ जे ले कनिटा के करिका हाथ नहि छियै तलवार छै। अनेरो रास्ता दऽ दै छनि सेना सब, ए छोड़ा के जा दी नहीं तऽ ब्लेड छै से काटि देतौ कतौ। क्या लटकल है? कहलखिन की कहू, एलियै जे हड़बड़ी में से निकाह कपड़ा छूटि गेलै, जे पहिरने रहियै सएह पहिर के आबि गेलियै। भगवान कहलखिन वएह व्यवस्था केलहुँ, ई कपड़ा के गठरी खोलियौ ने। खोललखिन तऽ खूब सुंदर सुंदर ओहिमे कुर्ता सब रहै। आब तऽ सब धोती पीताम्बरी कुर्ता, ब्रजमंडल में अपनो सब ओहिठमा लोक धोती पहिरै छथि, लेकिन वृंदावन के धोती जाके देखियो, दक्षिण भारत के धोती जाके देखियो। अपना सब एहिठमा जखन हमसब शुरू में पहिरिए तऽ लोग कहे साड़ी पहिर के आबि गेलै हँ, ठीक है, साड़ी पहिर लेलखिन हँ। लेकिन ई ब्रजमंडल के पीताम्बरी छियनि, ओतऽ तऽ भगवान के सेवा के लेल, भगवान के प्रसन्न करे लए सब श्रृंगार कऽ के रहै छथिन। तुरंत सब गोटे निकालि निकालि के पहिर लेत, लेकिन ई रहे तऽ दोसर के, अपन तऽ रहे नहि। अपन अपने सनक होइ छै, दोसर के दोसरे सनक, ओ ढील भऽ गेलनि, लगै छनि ककरो सब। मिथिलापुरी में एकटा दर्जी रहे जे भगवान दुल्हा सरकार के कुर्ता वह बनेने रहथिन। हुनके जन्म भेलनि मथुरा में। भगवान हुनका घर में जाके बड़ा सुंदर स्वागत केलखिन। भगवान कहलखिन देखियौ हुनकर सब कुर्ता बड ढील छै। बस तुरंत ओ कैंची लऽ के काटि के फिटिंग कऽ देलकनि नापि के, आब लगै छनि अपन सनक। आब सब गोटे विदा भेलथि। ओहि दर्जी के वरदान देलखिन जे सदैव अहाँके धन संपत्ति बढ़ैत रहत। मथुरा में एकटा माली छथिन जिनकर नाम छनि सुदामा। सुदामा जी, तीन टा सुदामा जी भगवान के छथिन भक्त। एकटा वृंदावन वाला सुदामा जी जे सखा छथिन, एकटा मथुरापुरी के सुदामा जी जे माली छियै, और एकटा सुदामा जी एखन काल्हि भेटतै अहाँ सबके, आइ नहि। ओहि सुदामा जी के दर्शन काल्हि आयत। गुजरात वाला सुदामा जी भगवान के मित्र जे छथिन। ई सुदामा जी के जन्म सेहो एहि बेर जानकी जी के जे बगीचा ताहिमे भेल रहनि, फुलवारी के रहथिन माली। इहो एलखिन, भगवान के दिव्य दिव्य माला पहिरेलखिन, तो भगवान इनको आशीर्वाद देलखिन धन संपत्ति आयु विद्या के। आगू बढ़ले तो भगवान के जेना लगलनि जे कतौ बड सुगंध प्रकट छै, एकदम खूब गमगम चीज चंदन सब घासल जाइ छै मलयाचल गिरी के। नजर देलखिन, भगवान कहलखिन भैया बलदाऊ भैया चलू तो एहि रास्ता बाटे, एहि बाटे लगै छै इम्हर से सुगंध अबै छै। भगवान सब गेलथि ओहि बाटे, देखलखिन एकटा 3 अंग से टेढ़ की कुबड़ी, 3 अंग से टेढ़ मेर लटकैत मटकैत झटकैत थारी लेने एना एना करैत ओ अवैध अहाँके सोना के थारी में ओ चानन रहे। भगवान दूरे से पुकार केलखिन, स्वर्ण थाल लिए हाथ में कुब्जा अति हर्षाय। ओकर नाम छी कुब्जा। की नाम छी? कुब्जा महारानी। ये कुब्जा महारानी पूर्व जन्म राम अवतार में सेहो जन्म भेल रहनि हिनकर। कुब्जा के चिन्है छियनि? पूर्व जन्म के रहथिन ई? शूर्पणखा। की नाम रहनि? शूर्पणखा ककरा कहै छै? जकर नह सूप सनक हो, जकर नाखून सूप जकाँ लोग बढ़ा बढ़ा के रखैया, डिजाइन करा करा के। नह सोना चांदी छियै कि बढ़ा बढ़ा के पोसि के लोग रखैया। आइ काल्हि नहो के पोसै के एते लोग जे छै से भोजनो भात पर ध्यान नहि दै छै, ततेक नह पर ध्यान दै छै। 1 कट 2 कट 3 कट सेहो देखबै अहाँ ओहिमे। धर्मशास्त्र कहै छथिन पुरुष के पाप केश में रहै छै, तैं असोच हमरा अहाँके तऽ केश कटबै छी, आ स्त्री की करै छथिन? केश कटबै छथिन नह। स्त्री के पाप नह में रहै छै। आब अहाँ बुझि लियौ, नह नह पोसै छी कि पाप पोसै छी, देख लियौ भाई। असोच भेल अहाँ केश नहि कटेबै, घर में केओ चलि गेलखिन, दियाद में केओ चलि गेलखिन, आ नहि केश कटेबै तो पाप अहाँके बढ़त। ठीक तऽ एना नह के पोसि कऽ राखब तऽ पापे बढ़त। नह नहि छी, ओ पाप छियै, ताहि दुआरे लोक ओकरा काटैए, नह छेदन करैए। ई शूर्पणखा पूर्व जन्म में देखलखिन राघवेंद्र सरकार के बड़ा सुंदर, तऽ मोन भेलै ब्याह कऽ ली। आ ई अपने बूढ़ झुनकुट बुढ़िया गाल चोटकल, ई कहू तऽ 10,000 वर्षक उर्दा रहे बुढ़िया के, आ कतऽ हमर भगवान 35 साल के। एहि बुढ़िया के मोन भऽ गेलै ब्याह करैके, आबि कऽ तुरंत प्रपोज कऽ देलकनि भगवान के। भगवान तहिना रिजेक्टो कऽ देलखिन। भगवान कहलखिन कहू जे पहिले तऽ हमरा ऑलरेडी हमर ब्याह भेल है, जानकी जी हमर संग में छथि। तऽ कहै छथिन जानकी सुंदर नहि छथि, हम सुंदर छी, विश्व सुंदरी। तुम सम पुरुष नमो सम नारी, तुम सम पुरुष नमो सम नारी, यह संजोग विधि रचा विचारी। यह संजोग विधि रचा विचारी। शूर्पणखा रावण के बहिनी। शूर्पणखा रावण के बहिनी। दुष्ट हृदय दारुण जस अहिनी। दुष्ट हृदय दारुण जस अहनी। पारा। देखि विकल भई युगल कुमारा। रुचिर रूप धरि प्रभु पही आई। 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 बोली बचन बहुत मुस्काई। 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 बोली बचन बहुत मन मुस्काई। माना कछु रूप तुम्हारी। मन माना कछु रूप रूप तुम्हारी। ताते अब लगी रहूं कुंवारी। तेरा रहूं कुमारी। पंचवटी सो गई एक बारा। एके बेर तऽ एलखिन आ की देखलखिन? भगवान के चरण चिन्ह। भगवान जे गेल रहथिन पानि भरे लए सरोवर से, भगवान के जे लात के चिन्ह रहनि, चरण चिन्ह, कहलखिन जकर चरण चिन्ह एतेक सुन्दर छै तकर मुँह कते सुन्दर हेतै। आ बियाह के लेल प्राण जरल रहे। एकटा बियाहो जे भेलै से बर के मारि देलखिन रावण। बेचारी के ओहो मनोरथ भाई के बियाह केने रहे, ओहो सेहनता पूर्ण नहि भेलै तऽ भेलै बियाह कऽ ली। तऽ भेलै ई अयोध्याके लोक छियै, हम तऽ विदेशक छी, मॉडर्न स्टैंडर्ड क्वालिटी वाली, इनका ठकि लेबनि। विदेशक लोक सब देखबै बुढ़ारी अवस्थामे बियाह कऽ लियै, नहि कऽ लै छै? आइयो काल्हि पर माने 5 दिन पहिलुका घटना छै, 88 साल के एकटा बूढ़ा बियाह कऽ लेलथि आ ओ कनि दिन एनिवर्सरी सेहो मनेतै, मैरेज डे। आ ओहि मैरेज डे मे थरथराइत थरथराइत एतै आ देखबै केक काटै लए कहतै, बाबा कनि केक काटियौ। एना ना आ सेहो के तऽ बेटा पोता सब बियाह करबै छै बाबा के। विदेशी कल्चर छियै। एकरो भेलै जे ई अपन ज्ञान त्यान छनि ने, कनि एक रति ब्यूटी पार्लर में जाके मुंह कान पर में सीमेंट बॉल सब सेट करा के, सीमेंट तिमेंट चिपका के अनहरिया के जोरिया बनबैत आबि गेलनि। रुचिर रूप धरी, हमरा अहाँके संस्कृत है, आप रूप भोजन पर रूप श्रृंगार। श्रृंगार कऽ के लोक कहै छै, देखी तऽ हम ठीक छियै। ई कहै छै लोक, देखी तऽ हम ठीक छियै ने, कोनो गड़बड़ नहि ने। एकर अर्थ की छै? श्रृंगार यदि समाज अहाँके कहि रहल है गलत है, अहाँके कपड़ा गलत है, अहाँके श्रृंगार गलत है, तो गलत छै। आ भोजन लोक कतबो नकमैन कऽ दिया, अपना जे उचित हुए से खाए। आप रूप भोजन। गभैया कका के एकटा कक्का महादेव बाबू, झोझी गाँव, लोहा कपसिया। हम सब मार्च में जा रहल छी ढंगा, लोहे से जाइ छै रास्ता। ओ, महादेव बाबू की घंटी बाबा, घंटी बाबा, बाबा के नाम रहन घंटी बाबा। की नाम रहे? कनी जोर से बजियो, घंटी बाबा। ओहिना भोज बीजो भेलै, तते खेलखिन डोरा डेर टूटि गेलै। ओना हमर गवैयो जी आब कम कऽ देलखिन हँ, भाती जे हुनके छथिन। पट्टी टोल में रहे भागवत, आब तऽ नहि खाइ छथिन, तो दिना गेल रही, 10 टा गेलखिन मात्र रसगुल्ला। पट्टी टोल में हमसब जहन अबैत रहियै तऽ जजमान कहलखिन, जा अहाँ सबके तऽ मिठाई खुएबे नहि केलहुँ। भागवत भऽ गेलाके बाद आब ओ गाड़ी आबि गेल छै, कहलखिन लाउ तहन दूटा। ओ घरवारी कनि उदार शिरोमणि, ओ एक बर्तन अनलखिन। ई कहलखिन दूटा खायब, बर्तन समाप्त भऽ गेल। आ सेहो ठारे ठारे, इहो नहि बैस के नहि। ओना ई बात आके पोसे बाबा कहते, हुनका ई जानकारी छनि बाँटैके सेहो, खुआबैके सेहो। हमसब तऽ 3 बेर बाबाके सानिध्यमे रहलहुँ आ कते जवार कते मिठाइ। टटुआर गाम द्वारे के भैया जी मिठाइ खेनाइ छोड़ि देलखिन। से बात बुझल ने बाबा? ततेक हिनका मिठाइ खुआयल गेलै, ई तऽ कहै जे हम टटुआर जेबे नहि करब। हम कहलियै चलू चलू, आब अहाँके ओतेक लोक विशेष आग्रह नहि करत, कियाकि जे जिम्हर सब दिन से मिठाइएके आग्रह ततेक खेलखिन जे गराडे टूटि गेलै बाबाके। आप रूप भोजन पररूप सिंगार। शूर्पणखा कहलखिन हमरा से विवाह करू। भगवान कहलखिन हम विवाह नहि करब। जानकी जी के मारे ले दौड़लखिन, लक्ष्मण जी नाक कान काटि देलखिन। शूर्पणखा बुझि गेलखिन जे बनावटी रूप लऽ के जायब तऽ भगवान स्वीकार नहि करतथि। महादेव के शरण में गेलखिन, महादेव के भक्ति केलखिन। ओहिके बाद रावण के मरला के बाद, हाँ ई देखियौ तऽ उल्टा के शूर्पणखा कथा कथा कतौ भेटत जो की भेलै नहि भेलै, विलुप्त भऽ गेलै ओ। हिमालय में जाके कैलाश पति महादेव के ध्यान केलकनि, महादेव प्रकट भेलखिन। की चाही? कहलखिन बूढ़ झुनकुट कुरूप बनि कऽ जन्म ली हम, हमरा देख लोक देख लोक लोक गाड़ि पर है निंदा करे। कहलखिन से किया? कहलखिन भगवान तकरे पसंद करै छथिन जकर कियो नहि तकर भगवान। सुनी री सखी निर्बल के बलराम, ताहि दुआरे हम निर्बल बना दिअ। आइ वएह एलखिन कुब्जा बनि कऽ। देखियौ भगवान आगू से कहै छथिन, ओहि बेर एलखिन मेकअप कऽ कऽ, भगवान नहि तकलखिन। और एहि बेर भगवान कहै छथिन हे चंद्रमुखी कनि चंदन दिया। की कहलखिन? चंद्रमुखी, जकर मुंह टेर रहे तकरा चंद्रमुखी कहलखिन। आब तो महाराज कुब्जा अत्यंत हर्षित भक सुनत रही देखे नहीं नंदलाल सुकुमार, ढाई सो मुनि आयो राधा प्राण आधार। जगवंदन के अंग में चंदन दे लगाए, स्वर्ण थाल लिए हाथ में कुब्जा अति हर्षाए। भगवान के चानन लगा दिलखिन, ग्वाल बाल के लगा दिलखिन, बलराम जी के लगा दिलखिन। अब भगवान सोचै छथि जे ओहि बेर तऽ अपने मुँह में लेप के आयल रहथि, हमरा लए तऽ नहि किछु अनलथि, लेकिन एहि बेर तऽ हमरो किछु देलथि। आब तऽ कर्जा भऽ गेल, की देबाक चाही? तऽ भगवान पकड़ि कऽ बनसोज कऽ देलखिन। कुबजी ओकर जे कुबड़ी पीठ रहे ओकरा जाकि भगवान घींच देलखिन, शरीर के सुंदर अंग दिव्य अंग अप्सरा जकाँ भऽ गेलै। देवता सब पुष्पक बारिश करै छै, भगवान के जय जयकार करै छथि। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। भगवान शिव मंदिर पर जाकर शिव धनुष के तोड़ देलखिन। कंस के भय रहत नींद नहीं भेलनि। प्रातः काल कुवलिया पीड़ हाथी के दारू पिया के रंगशाला के मुख्य द्वार पर उपस्थित कलथि। भयंकर नगारा पर चोट पड़ रहा है, पहलवान सब अखाड़ा में नगारा पर चोट पहलवानी कर रहा है, तेल लगा के सब गोटे फाड़ बनने। भगवान देखलखिन, भगवान मुख्य द्वार पर गेला सभा के बीच में। अब सभा में एलखिन तो सब अलग अलग भावना से भगवान के देखे छथिन। जिनकी रही भावना जैसी, जिनकी रही भावना जैसी, जिनकी रही भावना जैसी, जिनकी रही भावना जैसी, तब मूर्ति देखी तिन तैसी, तब मूरत देखी तिन तैसी। राजकुंवर ते ही अवसर आए, राजकुंवर ते ही अवसर आए, मनहु मनोहर तातन छाए, मनहु मनोहर तातन छाए, मनहु मनोहर तातन छाए, मनहु मनोहर तातन। जिनकी रही भावना जैसी, जिनकी रही भावना जैसी, प्रभु मूर्ति देखी तिन तैसी, प्रभु मूरत देखी तिन तैसी। मल्लानाम शनिर्निर्णाम नरवर। ओ पहलवान सब जे देखलकै तऽ देह थरथरा गेलै। कंस भयभीत भऽ गेलखिन भगवान के देख के। पहलवान देखै छै पहलवानो से नमहर कंस देखलखिन, मौत आबि गेल। सब अलग अलग भावना से विद्वान देखलखिन ब्रह्म, जोगी देखलखिन परमात्मा, भक्त देखलखिन भगवान, नंद बाबा देखलखिन लल्ला, गोपी देखलखिन करोड़ों कामदेव से बेसी सुंदर भगवान। सब अलग अलग भावना से भगवान के दर्शन केलखिन। गोपी सब कहै छथिन गोपी सखी ए समय किल देवक्याम जातो नीतस्य गोकुलम। ई भगवान छिया, देवकी मैया के बच्चा। चुपचाप वसुदेव जी गोकुल में जाकर राखि देलखिन। सएह छथिन, एहि पापी कंस के मारे लेलखिन। आब तऽ महाराज कंस के प्रणाम कऽ कऽ जता बैसै लए भगवान बाबा लगमे चानूर मुष्टिक सल तोसल आवाहन केलकनि भगवान के, न बालो न किशोरस्तम बलश्च बलिनाम बरह। भगवान के कहलकनि अहाँ जल्दी हमरा सने मारि करू। भगवान कहलखिन हम बच्चा छी। ओ कहलकनि अहाँ बच्चा नहि छी, न बालो न किशोरस्तम बलश्च बलिनाम बरह। जे कुवलिया पीर हाथी के मारि देलकै ओ बच्चा नहि भऽ सकैए, जे पूतना के वध कऽ देलकै ओ बच्चा नहि भऽ सकैए, जे तृणाव्रत के मारि देलकै ओ बच्चा नहि भऽ सकैए, जे कालिया नाग के कपार पर नहि चलेलकै ओ बच्चा नहि भऽ सकैए, जे गोवर्धन पर्वत के 7 दिन तक उठेला ओ बच्चा नहि भऽ सकैए। भगवान कहलखिन देखियौ ओकरा सबटा बात बुझल छै। आइ मनुख के जाके पुछबै अहाँ तऽ बहुत मनुख एहन छै जकरा ई नहि बुझल छै भगवान की की केलखिन, लेकिन चानूर राक्षस छिया, लेकिन भगवान के सब बायोडाटा छै। राक्षस नहीं छै, भगवान के भक्त छियै, हुनकर वएह हाथ से उद्धार हेतनि। तैं ओ लीला पूर्वक भगवान के संगे युद्ध केलखिन भयंकर, और ओ मल्लशाला में पहलवानी करैत भगवान उठा के पटकि के तोड़ि देलखिन डार के। पांचों पहलवान मारल गेलै। कंस भयभीत भऽ कऽ म्यान से तलवार निकाले ताबे तऽ भगवान पहुंच गेलखिन घिरनी जकाँ। कूदी पड़े ऊपर तत्काला, कूदी पड़े ऊपर तत्काला, कूदी पड़े ऊपर तत्काला, कूदी पड़े ऊपर तत्काला, भयो प्राण बिनु कंस भुआला, भयो प्राण बिनु कंस। भगवान पहुंच गेलखिन घिरनी जकाँ नचैत केस पकड़ने घसीटने रंगशाला में लग कूद गेलखिन सीधे और मार थापर से कंस के प्राण के बाहर कर दे। कूदी पड़े ऊपर तत्काला, कूदी पड़े ऊपर तत्काला, भयो प्राण बिनु कंस भुआला, भयो प्राण बिनु कंस भुआला। जय जय जसुमति अजिर बिहारी, जय जय जसुमति अजिर बिहारी, सखी सो प्रीतम राधा प्यारी, सखी सो प्रीतम। आप देवता सब पुष्पक प्यारी। बारिश करै छथि। कंस महाराज के लेल भगवान विमान के बजेलखिन। ओहि विमान पर बैस के कंस महाराज भगवान के धाम के प्राप्ति करै छथि। बोल प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। जय जयकार भऽ गेलै मथुरापुरी में। कंस के मृत्यु के बाद कंस के 8 गो भाय दौड़लनि मारे के लेल, बलराम जी सबके मारलथि, देवकी वसुदेव जी के बंदी कृष्ण मुक्त केलथि, उग्रसेन जी के राज तिलक केलथि, भगवान के उपनयन संस्कार भेलनि, बड़ा उत्सव भेलै धूमधाम से। भगवान के उपनयन नहीं भेल रहे। नंद बाबा के विदा केलखिन भगवान, अनेक वस्तु देलखिन वसुदेव जी। वसुदेव जी कहै छथिन भैया अहाँके ऋण से मुक्त नहीं है हम, हमर लल्ला हमर परिवार सबके अहाँ रक्षा केलहुँ एते दिन। नंद बाबा के एक सौ नोर बह लगलै। नंद बाबा विक्षंतो रह प्रीता मुकुंद बदनाम भुजम, अत्यंत व्याकुल विकल भऽ कऽ आबि गेलखिन गोकुल। और हमर भगवान पढ़े के लेल सांदीपनी मुनि के आश्रम पर गेलथि। सांदीपनी मुनि एकटा बेटा रहे यज्ञदत्त, ओ बेटा गेलनि एक बेर समुद्र में स्नान करे लए, बड जिद कऽ देलकनि बाबू हम जायब नहाय लए। ओ जे गेलै से वापस नहि एलै। अब गुरुवैन विरह व्याकुल बेटा के लेल, एकेटा बेटा रहे। अब सामर्थ्य तऽ नहि छै संसार में व्यक्ति के जे लोग कतौ से आनि देते बेटा। सांदीपनी जी अपन पत्नी के मनोरथ के पूर्ण करे के एकटा गुरुकुल खोलि देलखिन। चेलो तऽ बेटे होइ छै, कोनो बात नहीं, लिअ ढेर बेटा लिअ। साले साले बच्चा सब पढ़े लए अबै छथिन। आ हिनका आश्रम सुदामा जी एलखिन पढ़े लए। और इमर बसदेव जी महाराज रथ पर कृष्ण और बलराम जी के लऽ के एलखिन, एडमिशन करा देल गेलनि। सौरहस्यम धनुर्वेदम धर्मान न्याय पथांस तथा, अनेक प्रकार के वेद, अनेक प्रकार के शस्त्र विद्या, न्याय विद्या, राजनीति शास्त्र, 6 प्रकार के राजनीतिक अंग छै अलग अलग। भगवान सबटा पढ़लथि। 64 दिन तक रहलखिन। 64 दिन में भगवान विद्वान भऽ गेलखिन, विद्या विनय निपुण गुणशीला। अब जखन जाय लगलखिन तऽ गुरुवैन कानऽ लगलखिन, एहन बेटा जा रहल है। बेटा मोन पड़ि गेलनि, अपन बेटा रहिता तऽ नहि जैता। भगवान तुरंत जमराज लग में गेलखिन और जमराज के कहि के मॉडल बेटा के जे समुद्र में मरि गेल रहथिन, राधे ओहि बेटाके आनि कऽ भगवान गुरुआइनके सौंप देलखिन आओर आबि गेला वापस मथुरापुरी। मथुरा अबैत देरी भगवान कहे वृंदावन मोन पड़ि गेलै। वृंदावन को प्रेम, वृंदावन को भाव, ओ स्नेह यशोदा मैया के गोपी के मोन पड़ि गेलै। भगवान कनि रहल छै। ई दशा देख के उद्धव जी के नहीं रहल गेलनि तऽ उद्धव जी संदेश वाहक बनि कऽ, दूत बनि कऽ भगवान के पत्र लऽ कऽ गोपी लगमे गेलखिन हँ। अहाँ सब हुनका से प्रेम नहीं करियौ, हुनका कष्ट होइ छै, अहाँ हुनका बिसरि जाओ। भगवान पत्र देलखिन उद्धव जी के, लेकिन ई कोनो खेल तऽ नहीं छियै जे बिसरि जाओ। ई जीवन चक्र छियै भाई। जीवन चक्र में दुश्मनी के तो लोग बिसरते नहीं छै, प्रेम के कतौ लोग बिसरि जाए। एकटा गैर केओ पढ़ि दै छै, जीवन पर्यंत मोन रहै छै। स्नेह प्रेम केना लोग बिसरि जेतै? गोपी कहलखिन इएह एते दिन तक कष्ट नहीं रहे, ओ चलि गेलै तऽ कम कष्ट रहे, लेकिन आइ जे ओ पत्र पठेलथि अहाँके द्वारा तऽ कष्ट बढ़ि गेल। जे प्रेम में प्रेम तऽ छियै जे प्रेम तऽ नुका के करे वाला चीज छियै। प्रेम के जतेक अहाँ नुका के रखबै प्रेम ओतेक बढ़त। प्रेम के आउट कऽ दियौ, प्रेम कम भऽ। प्रेम जखन दुनिया के भनक लागि जाइ छै ने तऽ प्रेम कम भऽ जाइ छै। गोपी कहै छथिन जे हम सब प्रेम जखन केलहुँ तखन तऽ ककरोसँ नहि पुछलखिन, ककरो नहि रखलथि पंचायतीमे, और आइ देखियौ जे हिनका पंच राखऽ पड़लनि आ दोसर ई उपराग पठेलथि हँ और ई कहि के जे प्रेम नहि करू हमरासँ। ई बात पहिले कहितथि, आइ जखन सब कर्म भऽ गेल तखन गोपी सब कानऽ लगलखिन। गोपी कहै छथिन इएह हमरा बदनाम केलहुँ। हाँ, हमरा के कैला बदनाम, हमरा के कैला बदनाम, ओ श्याम प्रीतिया लगा के हमरा के कैला बदनाम, ओ हमरा के कैला बदनाम, ओ श्याम प्रीतिया लगा के हमरा के कैला बदनाम। जब से बढ़ावेला प्रीतिया के डोरी, ओ जब से बढ़ावेला प्रीतिया के डोरी, कदम के छैया ताके तुम्हरी ओरी, ओ कदम के छैया ताके तुम्हरी ओरी, व्यर्थ में कैला देखा, व्यर्थ में कैला देखा, प्रीतिया लगा के हमरा के कैला बदनाम, ओ हमरा के कैला बदनाम। घायल कैला मनवा चला के नजरिया, ओ ओ ओ ओ घायल कैला मनवा चला के नजरिया, अखिया के दसलक कारी कारी नजरिया, ओ अखिया के दसलक कारी कारी कजरिया, व्यर्थ में कैला बदनाम, हरदम जपीला तोरे नाम, प्रीतिया लगा के हमरा के कैला बदनाम, हो हमरा के कैला बदनाम, श्याम प्रीतिया लगा के हमरा के कैला बदनाम, ओ हमरा के कैला बदनाम। न माता न पिता तस्य न भार्या न सुतादयः नात्मीयो न परश्चापि न देहो जन्म एव वा। गोपी सब विरह वेदना से संतप्त छथि। उद्धव जी ज्ञान के पुटरी निकालि के प्रवचन करऽ लगलखिन। नंद बाबा कहै छथिन अभी स्मरति न कृष्ण, हे उद्धव जी ओ श्याम सुंदर हमरा सबके याद करै छथि। यशोदा रानी पूछै छथिन हमर लल्ला दूध रोटी दै छै खाय लए केओ? अनेक प्रकार से व्याकुल भऽ कऽ सब गोटे उद्धव जी से कहै छथिन। उद्धव जी के जखन देखलखिन एते प्रेम, प्रेमक अनंत सीमा, हम सब तऽ भगवान से प्रेम करै छियै लेकिन एते बात के तऽ स्मरण नहि करै छी, सुतै छथि कि नहि, खाइ छथि कि नहि। प्रेमक नामे छियै जिम्मेदारी के एहसास भेनाइ। गोपी सब पूछै छथिन ओ ठीक से छथि, हुनका कोनो तरह कष्ट नहि ने छै। अनेक प्रकार से विरह व्यथा वेदना अपन सुनेलखिन गोपी सब। उद्धव जी से कहै छथिन उधो मन न भय दस बीस, उधो मन न भय दस बीस, उधो मन न भय दस बीस। हे उद्धव मन है कखनो जे उड़ि कऽ ओतऽ चलि जाय, फेर यदि ओतऽ चलि जायब तऽ हुनका कष्ट हेतनि। उधो मन ना भय दस बीस, उधो मन ना भय दस बीस। एक हुतो सो गयो श्याम संग, एक हुतो संग गयो श्याम संग, को अब राधे ईस, ओ को अपराध उधो मन ना भय दस बीस, उधो मन ना भय दस बीस। इंद्री शिथिल भयहु केशव बिन, इंद्री शिथिल भयो के सब बिन, ज्यो देही बिन शीस, ओ जो ज्यो देही बिन। भगवान श्याम सुंदर के प्रेम में गोपी कहै छथिन जे हमर अवस्था एहन भऽ गेलै जेना शरीर के बिना एहिसँ ऊपर मुंड एहिसँ नीचा नहि रहतै तऽ ई काज की करतै, एहिसँ इम्हर कटि जेतै तैयो ई बचतै, देह नहि रहतै एहि मुंड के के पूछते? श्याम सुंदर के बिना वह दशा भ गेलै और अहाँ कहै छी प्रेम नहीं करू हुनका से। मने सब चीज गवा लेलहुँ, जातो गवाया और साधो न पाया, सब चीज लुटा लेलहुँ, तहन अहाँ कहै छी जे आब हुनका से प्रेम नहीं करू। तुम तो सखा श्याम सुंदर के, तुम तो सखा श्याम सुंदर के, सकल जोग के ईस, ओ सकल जोग हे उद्धव जी, अहाँ जे कहै छी हुनका से प्रेम नहि करू, तऽ प्रेम ककरा से करू? अहाँ तऽ वेदांती छी, विद्वान छी, वेदक ज्ञान है अहाँके। अहाँ लगमे कोनो एहन दवाइ छै जाहिसँ कोनो एहन दवाइ खा ली जे मन टूटि जाय? भऽ सकैए? छै डॉक्टर लगमे दवाइ जे खा लेतै तऽ प्रेम टूटि जेतै, या मनमे जे बात छै ओ सबटा डिलीट भऽ जेतै? ई जे भगवान मेमोरी बनेलखिन, ई जे कंप्यूटर बनेलखिन, ओहिमे सबटा ओहिना के ओहिना सेट रहै छै, निकालि नहि सकै छी। हे उद्धव, आशा लगी रहत तन खासा, आशा लगी रहत तन खासा, सेहनता रहे जे हमहूँ एते दिन जीवतहुँ। मंदिर सबटा चीज लूटि के लऽ के चलि गेलथि और आब ओतऽसँ संदेश पठबै छथि जे आब प्रेम नहि करू। आब अछि की हमरा सब लग? सर्वस्व तऽ दऽ देलियनि। सूरदास वा रस की महिमा, सूरदास वा रस की महिमा, जो पूछे जगदीश, ओ जो पूछे जगदीश। जाग कहबनि हुनके से जे काज हमरा सबके कहै छथि करैके लेल से हुनका कयल हेतनि, जे काज हमरा सबके कहै छथि करै लेल से हुनका छनि। जगदीश छिया, ओ सामर्थ्य छनि जे हमरा सबके बिसरि जेतै। तऽ यदि ओ नहि बिसरि सकै छथि तऽ हम केना बिसरि जेबनि हुनका से? भगवान तऽ हमरा अहाँके नहि बिसरै छथि, लेकिन हम अहाँ बिसरि जाइ छियै। उद्धव जी के ज्ञान अभिमान समाप्त भऽ गेलनि। उद्धव जी एक दिन लए आयल रहथि, लेकिन उद्धव जी के 6 महीना लागि गेलनि। और आब तऽ उद्धव जी जाय लए मुस्तैजे नहि। राधा रानी कहै छथिन, जइयौ ने, अहाँके काज छी ओतऽ, अहाँ विद्वान छी, विद्वानक काज होइ छै राज चलबैमे। कहलखिन, आब जायके नहि इच्छा है राधा रानी, यदि हमरा पर कृपा होय तऽ कनि एकटा कृपा कऽ दिअ जे सदैव वृंदेवनमे हमरो बसा लिअ और एतै हम रहि जाय। यदि हमर पुण्य नहि हुए, मनुष्यमे जन्म नहि हुए, गाछो वृक्षमे जन्म दऽ देब, लता पतामे जन्म दऽ देब, लेकिन वृंदावन छोड़े लए नहि कहू हमरा। आसाम हो चरण रेणु जुषाम हम श्याम। एहि वृंदावन के जे गोपी सब, राधा रानी, हुनकर चरण रज माथा से लगबै के मोन करैया, एहि यमुना जी में स्नान करे के मोन करैया, संत मुनि महात्मा के दर्शन करे के मोन करैया, लेकिन वापस मथुरापुरी जाय के मोन नहीं करैया। राधा रानी कहलखिन, जे चीज के लेल पठेलथि अहाँके ओ वस्तु दै छी। भक्तिए प्राप्त करे लेल पठेने रहथिन, भक्ति देलखिन। उद्धव जी वापस एलथि, कण कण में भगवान के दर्शन भऽ गेलनि। जा की भक्ति देलखिन, कोनो एहन जगहे नहि रहै जतऽ भगवान कृष्ण नहि रहथिन। यशोदा मैया के आगू में देखलखिन दूध रोटी खाइत, बाबा सने बैस के अपन खूब अपन हंसी मजाक करैत, ग्वाल बाल के संगे गैया चरबैत, गोपी के मटकी फोड़ैत, घर में जाके माखन चोरबैत, सब लीला देखा देलखिन भगवान जे हम कतौ वृंदावन छोड़ि के नहि गेलहुँ, एतै छी। ज्ञानी की कहै छै? देखियौ, ज्ञान अहाँ कहै तऽ अहाँ भगवानक पूजा केलियै, भगवानक पूजा के लिए तऽ इहा गच्छ इहा तिष्ठ करै छियै ने हरेक देवताके। लेकिन आइ तक देखलियै वैष्णव जन जे अपना घरमे भगवानक पूजा करै छथिन इहा गच्छ इहा तिष्ठ, आ जाहि कलामे पूजतोष प्रसिद्ध क्षम स्वस्थान गच्छ करैत, आइ तक देखलियै ने जे प्रत्येक दिन सालग्राम भगवान के पूजा करै छथिन, हुनका देखलियै ने आइ तक आवाहन विसर्जन करैत? हुनका लेल तऽ प्रतिष्ठित छथिन। आवाहन विसर्जन के करै छनि? जे कहियो काल अपन साल पर में भक टूटले, चलू गहूम के चिक्कस कनि भगवान के तऽ बड्ड अभाव छनि, गहूमक आटाके खेती नहि होइ छै बैकुंठमे, तऽ कनि ओ दऽ दिए छै ने। लेकिन वैष्णव जन के घर में प्रत्येक दिन भगवान के रंग बिरंग के वस्तु भोग लगे छनि और प्रत्येक दिन हुनका बिना कोनो काजे नहि होइ छै, ने गच्छ ने आगच्छ। भक्ति कहै छै सदैव हमरे लगमे छथि, और ज्ञान कहै छै भगवान ओतऽ छथि टेम्पू पर बैस के चल देखे लए मेला है ने। लेकिन भगत के लेल भगवान हरदम हुनका संग छथिन। एहि तरह भगवान लीला के संपादन केलखिन। आगू जरासंध के आक्रमण मथुरापुरी पर 17 बेर। कंसक ससुर छथिन, क्रोध भेलनि जे हमर जमाय के मारलथि। 17 बेर परास्त केलखिन। 18 बेर में जखन आक्रमण केलखिन तऽ भगवान मथुरापुरी के त्याग करे के निश्चय केलथि। भगवान रणछोड़ बनि गेलखिन। बोले प्रेम से रणछोड़ भगवान की जय। भगवान विदा भऽ गेलखिन मथुरा नगरी के छोड़ के, संपूर्ण नागरिक के लऽ के विदा भेलखिन भगवान। गरुड़ जी कहलखिन एकटा रैवतक पर्वत छै समुद्र के तट पर, ओतऽ राजधानी बनाओ। द्वारकापुरी के निर्माण केलखिन विश्वकर्मा जी। बड़ा सुंदर द्वारकापुरी के निर्माण, भव्य निर्माण भेलै। और भगवान जखन विदा भेलखिन तऽ काल जवन पर छोड़ केलकनि। काल जवन के भगवान मुचकुंद के द्वारा मरवा देलखिन। मुचकुंद जी सुतल रहथि, ओ जे तकलखिन तऽ जरि के राख भेलखिन। द्वारकापुरी में भगवान के राज तिलक भेलनि। बाबा कहलखिन आब कनि भार अहूँ लियौ, अब सब दिन भार हम ही नहीं लेबै। बोली प्रेम से द्वारकाधीश भगवान की जय। बलराम जी के विवाह सूर्य वंश के राजा शर्याति, शर्याति के वंश में रैवत, रैवत के बेटी रेवती जे ब्रह्मलोक में रहती एते दिन तक, जन्म भेल रहनि सतयुगे में, लेकिन बरे नहीं हिनका भेटलनि कतौ, वेट करऽ पड़लनि 3 युग। सतयुग के बेटी के विवाह द्वापर के बेटा से, द्वापर युग के लड़का बलराम जी, 21 हाथ के कन्या, 7 हाथ के बर, लग्गा वाली कन्या आ कनिएटा के बर। तो बलराम जी अपन हर गर्दन में फंसा के घींच देलखिन कन्या के। कन्या के साइज भऽ गेलनि 7 हाथ। दुनू गोटे के बड़ा सुंदर विवाह भेलनि धूमधाम से। आब भगवान के विवाह के चर्चा कर रहल छथिन। कोन तृप्येत श्रृण्वान श्रुतज्ञो नित्य नूतना। कहै छथिन सुखदेव भगवान जे के भगवानक कथा नहीं सुनत, अरे अभागा है जगत में जे भगवानक कथा के नहीं सुनैया, कियाकि भगवानक कथा गंगा के समान छथिन। जेना शरीर पर में थाल लागि गेल तऽ नीक पानि लऽ कऽ ओकरा धो लिअ, गंदा पानि से तऽ नहि धोबै, गंदा से गंदा तऽ नष्ट नहि हेतै, ओहिके लेल नीक निर्मल जल चाही। तऽ भगवान के कथा निर्मल जल छियनि गंगा के समान। अहाँ सुनैत रहियौ, पाप के अनेरो अपने पाप हटल रहतै, अहाँ किछु नहि करत। एक घड़ी आधी घड़ी आधी में पुनि आध, यदि 6 मिनट सुनि लेब जन्म जन्मांतर के पाप नष्ट भऽ जायत। 4 घंटा सुनै छी, बुझियौ कते अकाउंट में अहाँके बैलेंस जमा भऽ गेल हैत, अंदाज करियौ कनि। एक घड़ी 24 मिनट, आधी में पुनि आध, 12 मिनट 6 मिनट। अगर 6 मिनट मोन से कथा व्यक्ति श्रवण करते हैं तो हर ही कोटि अपराध, करोड़ों जन्म के पाप ताप नष्ट कर दै छथिन भगवान। गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय, राधा रमन हरि गोविंद जय जय, राधा रमन हरि गोविंद जय जय, केशव की जय जय मुरारी की जय जय, केशव की जय जय मुरारी की जय जय, बाके बिहारी गिरधारी की जय जय, बाके बिहारी गिरधारी की जय जय। हरि बोल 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 हरि बोल। राधे किशोरी दया करो, राधे किशोरी दया करो, श्यामा लाडली दया करो, श्यामा लाडली दया करो, दया करो राधे दया करो, दया करो राधे दया करो, कृपा करो राधे कृपा करो, कृपा करो राधे कृपा करो, राधे किशोरी दया करो, राधे किशोरी लाडली कृपा करो। श्यामा लाडली कृपा करो। हम आए हैं शरण तिहारी। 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 तेरी छवि पे जाऊं बलिहारी। तेरी छवि पे जाऊं बलिहारी। यह मन में तू निश्चय करो। यह मन में तू निश्चय करो। यह मन में कभी निश्चय करो। यह मन में कब निश्चय करो। राधे किशोरी दया करो। राधे किशोरी। कनि अहूँ सब प्रेम से गबियो। राधे किशोरी दया करो। राधे किशोरी दया करो। श्यामा किशोरी दया करो। श्यामा किशोरी दया करो। श्यामा लाडली दया करो। श्यामा लाडली दया करो। राधे किशोरी दया करो। राधे किशोरी दया करो। गोपी प्रेम की भिक्षा दीजे। गोपी प्रेम प्रेम की भिक्षा दीजे। गोपी प्रेम की भिक्षा दीजे। गोपी प्रेम की भिक्षा दीजे। गोपी प्रेम की भिक्षा दीजे। भिक्षा दीजे, भिक्षा दीजे। ओ गोपी प्रेम की भिक्षा दीजे। गोपी प्रेम की भी भिक्षा दीजे। कैसो ही मोही अपनो करी लीजे। कैसो ही अपनो कर लीजे। यह मन में अब निश्चय करो। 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 राधे किशोरी दया करो। राधे किशोरी दया करो। राधे किशोरी दया करो। राधे किशोरी दया करो। दया करो श्याम दया करो। दया करो श्याम दया करो। दया करो राधे दया करो। दया करो राधे दया करो। राधे किशोरी दया करो। राधे किशोरी दया करो। राधे किशोरी दया करो। राधे किशोरी दया करो। श्यामा लाडली दया करो। श्यामा लाडली दया करो। श्यामा लाडली दया करो। श्यामा लाडली दया करो। जय जय राधे राधे। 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 बरसाने वाली राधे राधे। मोहन की प्यारी राधे राधे। हमारी प्यारी राधे राधे। तुम्हारी प्यारी राधे राधे। ओ न्यारी न्यारी। राधे राधे। जय राधे राधे। राधे राधे। वृंदावन में राधे राधे। वृंदावन में राधे राधे। मोर कुटी में राधे राधे। गहवर वन में राधे राधे। सेवा कुंज में राधे राधे। मान गली में राधे राधे। मान गली में राधे राधे। जय राधे राधे। राधे राधे। बंसी बट पे राधे राधे। यमुना तट पे राधे राधे। मथुरा जी में राधे राधे। गोवर्धन में राधे राधे। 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 कुंज गली में राधे राधे। प्रेम गली में राधे राधे। कुंज गली में राधे राधे। प्रेम गली में राधे राधे। गोमान गली में राधे राधे। मान गली में राधे राधे। जय राधे राधे। राधे राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। राधे किशोरी दया करो। राधे किशोरी अरे प्रेम से हाथ ऊपर करो। राधे किशोरी दया करो। राधे किशोरी दया करो। राधे किशोरी दया करो। श्यामा लाडली दया करो। श्यामा लाडली दया करो। भोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय। तो जे कियो भगवान की दिव्य कथा के दर्शन करे छथि, श्रवण करे छथि, भगवन श्रोतमीक्षामि कृष्णस्यामित तेजसः। परीक्षित जी प्रश्न केलखिन जे भगवान के जे विवाह भेलनि, राक्षसी विधि से विवाह भेलनि भगवान के। विवाह 8 प्रकार के होइ छै। राक्षसेन विधानेन उपयेम इति श्रुतम भगवान भीष्मक सुताम रुक्मणीम ऋषिराननाम। लक्ष्मी के अवतार जे रुक्मणी जी साक्षात स्वयं राधे रानी छथिन, कोनो अंतर नहीं छै। जेना करोड़ो जोगनी प्रकट करै छथिन भद्रकाली, तऽ भद्रकाली के देह से प्रकट होइ छथिन, आ विलीनो हेबाक रहै छनि तऽ वएहमे प्रवेश करै छथिन। तहिना राधा की जय जय, रुक्मणी की जय जय, एके छथिन, कोनो अंतर नहीं छै। जेना जय जानकी जी वह उर्मिला वह मांडवी वह श्रुत कीर्ति, एके तत्व। जे राम वह भरत जी वह लक्ष्मण जी वह शत्रुघ्न जी, एक तत्व चारि रूप। तहिना रुक्मणियो जी वह छथिन। कना विवाह भेलनि से हमरा कहू। 8 प्रकार के विवाह छै। ब्रह्म विवाह, दैव विवाह, आर्ष विवाह, प्राजापत्य विवाह, गंधर्व विवाह, पैसाच विवाह, राक्षस विवाह, ई सब विवाह छियै। ब्रह्म विवाह ककरा कहबै? कहलखिन जाहिमे कोनो शुल्क नहि छै, शर्त नहि छै, बिना शर्त के जे विवाह होइ छै ओ ब्रह्म विवाह छियै। कोनो दहेज नहि, अहाँके जे मोन हुए से देब, हमरा जे मोन हैत से देब। इएह छियै सबसँ उत्तम विवाह। विवाह 8 प्रकार के होइ छै, ध्यान दियौ। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जाहिमे कोनो तरहक डिमांड नहि हो, याचना नहि हो, सबसँ उत्तम विवाह ब्रह्म विवाह। और ओहिमे अग्नि स्थापन, सप्तपदी, लाजा होम, सर्व सिद्धांत इत्यादि कऽ के और कनिया के घर में जाके, कनिया पक्ष वाला के गाम पर जाके जे विधिवत विवाह होइ छै ओकर नाम छै ब्रह्म विवाह। दैव विवाह जाहिमे शर्त रहै छै हमरा एकटा गैया देब तखन हम अपन बेटी देब अहाँके। बेटी वाला डिमांड करै छथिन एकटा एक जोड़ा गोदान अहाँके देबऽ पड़त हमरा। राम जी जे बियाह करे लगले तऽ 1 लाख गैया गोदान करऽ पड़लनि पहिले। भरत जी सेहो 1 लाख, शत्रुघ्न जी सेहो 1 लाख, लक्ष्मण जी के सेहो 4 लाख जहिया जहन गोदान केलखिन तखन बियाह के योग्य भेलथि भगवान। मिथिला में ई नियम चले पहिले, ओकर उदाहरण दै छी एखनो। हजाम कुश दऽ दै छथिन हाथ में, बड़ के कान में जाके किछु किछु पढ़ि दै छथिन। ओतऽ जे मंत्र छै गोड़ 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 जे ओकरा पढ़ल जाइ छै, गौड़ गौड़ गोड़, ई गौ शब्द से बनलै हँ शब्द। आब तऽ गाय रहै नहि छै अंगना में, नियम छै जे गाय सामने में बन्हल रहैत आ गाय के देखैत तखन विवाह करी, ई नियम छै। आब गाय तऽ छै नहि, हजामे झूठे कान में कहि दै छै 3 बेर जाके गाय गाय गौ गौ गौ, आ जे मन भेल से अपन गारो तारो अपन पढ़लक धनिक जगह। माता रुद्राणाम शिशुनाम हाथ में कुश दऽ के तोड़ै लए कहै छनि आपे बापे सब। कहलखिन वएह छियै प्राजापत्य विवाह, जाहिमे बर वाला डिमांड करै छथिन हमरा ई वस्तु चाही। आर्ष विवाह, जाहिमे दुनू गोटे के शर्त छनि जे हमरो ई देब, हमरो ई देब। आ ओहिके बाद जे विवाह सब छै गंधर्व विवाह, ई प्रेम विवाह भऽ गेल, पैसाच विवाह भऽ गेल, हरण कऽ के लऽ के चलि गेलै, कन्याके इच्छा नहि छै तहियो राक्षसी विधि ओ पैसाच भऽ गेलै। और राक्षस विवाह ओकरा कहै छै जे स्वयंवर के आयोजन छै, लड़की के मन में कामना छै लेकिन पिता के मने परिवार के नहि इच्छा छै तऽ बर हरण कऽ लै छै। ई पहिले होइ छलै, एहि युग में नहि, एकरा अनुकरण नहि करी। भवान भीष्मक सुताम राजा सीत भीष्मको नाम विदर्भाधिपतिर्महान। राजा भीष्मक के 5 गो पुत्र, एकटा बेटी रुक्मणी, भगवान से अत्यंत प्रेम करै छथिन, लेकिन हिनकर भाय रुक्मी सुषपाल से बियाह ठीक कऽ देलखिन। हिनकर रुक्मणी जी श्रुत्वा गुणान भुवन सुंदर शृण्वताम ते निर्विश्य कर्ण विवरै हरतुंग तापम रूपम दृशाम दृशिमताम अखिलार्थ लाभम त्वज्जचिता विशद चित्रमपत्रपम मे। हे त्रिभुवन सुंदर, अहाँ से के ने ब्याह करऽ चाहते जगत में? कोन एहन राजकुमारी जकर मन के मनोरथ अहाँ नहीं छियै? हे श्याम सुंदर, हम अहाँ से ओहि दिन से प्रेम करै छी जहिया से अहाँके कथा मारि रहब, कोटि जन्म लगी रगर हमारी, लेकिन ई शरीर हम शिशुपाल के छुबऽ नहीं देबै, कियाकि शिशुपाल पापी छिया। ताहि दुआरे यदि अहाँके कनियो हमर इज्जत के परवाह है तऽ हमरा लऽ कऽ चलू अहाँ। विवाह तऽ विधिवत नहि भऽ सकैए, तऽ अहाँ एतऽसँ लऽ कऽ चलू। भगवानो के प्रेम रहनि रुक्मणी जी से। भगवान ब्राह्मण के रथ पर विराजमान कऽ के विदा भेला। बलराम जी के भनक लगलनि तऽ ओहो चतुरंगिणी सेना लऽ कऽ पाछू पाछू, जे कहीं कतौ दिक्कत नहि होइन। कुंडनपुर में भीष्मक नरेश बड़ा स्वागत केलखिन। और रुक्मणी जी बड़ा प्रेम भाव से गिरिजा पूजन करे के लेल पार्वती मैया के मंदिर जा रहल छथि। भगवान सब छथिन बनल यौ, सखी सब छथिन कतऽ, कनि केओ इशारा करियो जे हेथिन सखी सब रुक्मणी जी सब। जय जय गिरिवर राज किशोरी, जय जय गिरिवर। कनि आगू में जगह दऽ दियौ अहाँ सब, पाछू घुसकियौ। बियाह हेतै, वेदी के तहन तऽ जगह चाही ने वेदी तर के लेल। धीरे धीरे खिसकिए, पीछे पीछे सब खिसकिए। सरियातिये सब तते भऽ गेलै जे कहू ने, बरियाती से बेसी सरियातिये सब छै। आइ बड बिगजी बांटऽ पड़तनि भगवान के। जय जय गिरिवर राज किशोरी, जय जय गिरिवर। दूटा कुर्सी के व्यवस्था कयल जाय। किशोरी। जय महेश मुख चंद चकोरी, जय महेश मुख चंद्र चकोरी। जय गज बदन षडानन माता, जय गज बदन षडानन माता। जगत जननी दामिनी दुति गाता, जगत जननी दामिनी दुति गाता। नहीं तब आदि मध्य अवसाना, नहीं तब आदि मध्य अवसाना। अमित प्रभाव वेद नहीं जाना, अमित प्रभाव वेद नहीं जाना। ए कुर्सी पर चादर दियो, होते आगू में कुर्सी दियो, दोनों कुर्सी पर चादर दियो, सिंहासन का निर्माण करो। नहीं तब आदि मध्य अवसाना, नहीं तब आदि मध्य अवसाना। अमित प्रभाव वेद नहीं जाना, अमित प्रभाव वेद नहीं जाना। भव भव विभव पराभव कारिणी, भव भव विभव पराभव कारी। विश्व विमोहिनी स्ववस बिहारिणी, विश्व विमोहिनी स्ववस बिहारिणी। मोर मनोरथ जानहुनी के, मोर मनोरथ जानहुनी के। बसहि सदा उर पुर सब ही के, बसहि सदा उर पुर सब ही के। देवी पूजी पद कमल तुम्हारे, देवी पूजी पद कमल तुम्हारे। सुर नर मुनि जन हो ही सुखारे, सुर नर मुनि जन हो ही सुखारे। सुर नर मुनि जन हो ही सुखारे, सुर नर मुनि जन हो ही सुखारे। बिनाय प्रेम बस भई भवानी, विनय प्रेम बस भई भवानी। खसी माल मूरत मुस्कान, हसी माल मूरत मुस्कान। जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे, जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे। जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे, जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे। ओ जय जय गिरिवर राज किशोरी, जय जय गिरी रास्ता दियो भगवान का रास्ता दियो। राज किशोरी। जय जय गिरिवर राज किशोर, जय जय गिरिवर राज किशोर। रुक्मणी मैया कहियो मंडप के परिक्रमा करेला, एते सस्ता में भी आवे छै, दोनों गोटे घूमिए मंडप का परिक्रमा करिए दोनों। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। मन जाहि राचे मिलहि शोभ सहज सहज सुंदर सावरो, करुणा निधान सुदान शील, स्नेह जानत राम। अहाँ सब विध करी छी, कनि उठियो कनि। मिलिह सोबर सहज सुंदर सावरो, करुणा निधान कनि सुदान कनिया के पाछू सखी सब। स्नेह जानत राम रो। मन जाहि राच, एतेक हड़बड़ा के परिक्रमा। सहज सुंदर सावरो, करुणा निधान सुदान चारि बेर, चारि बेर। स्नेह जान सावर करुणा निधान सुजान शील, स्नेह जानत राव रो। स्नेह जानत राम रो। स्नेह जानत राव रो। स्नेह जानत राम रो। स्नेह जानत राव रो। मोहि लेलकै सजनी मोर मनवा पहुन मारा घब, मोहि लेलकै सजनी मोरा मनवा पहुन मारा गो। आज के पाहुन पसंद भेलै, बर छथिन बियाह करे जोग, नहीं तो घुमा देबै एखनो। मोहि लेलखिन सजनी मोर मनवा पहुन मारा घब, मोहि लेलखिन सजनी मोरा मनवा पहुन मारा गो। हे जी पहुन मारा घब, हे जी पहुन मारा घब, सिया के सजन मारा घब। हे जी पहुन मारा घब, सिया के सजन मारा। मोहि ललकै सजनी मोर मनवा पहुन मारा घब, मोहि ललकै सजनी मोर मनवा पहुन मारा। कनी प्रेम से कनी ताली बजा दियो एक बेर दुल्हा दुल्हन सरकार के लेल, झमटगर कनी ताली। कनी वीडियो कैमरा रिकॉर्डिंग होइ छै, बड़ो कनिया के फोटो आबऽ दियौ कनी। अखिया में काजर कारी, होठ भाप पानक लाली, अखिया में काजर कारी, होठ बाप पानक लाली। अखिया में काजर कारी, होठ बाप पानक लाली। अखिया में कजरा कारी, होठ बाप पानक लाली। लाल लाल सोहै छन चंदन मा पहुन मारा घब, लाल लाल सोहै शनि चंदन माँ पहुन मारा घब। मोहि ललखिन सजनी मोरा मनवा पहुन मारा घब, मोहि ललखिन सजनी मोरा मनवा पहुन मारा घब। आहे पहुन मारा घब, सिया के सजन मारा घब। आहे पहुन मारा घब, सिया के सजन मारा घब। राजा दशरथ के दुलरुआ पहुन मारा घब, राजा दशरथ के दुलरुआ पहुन मारा घब। मोहि ललखिन सजनी मोर मनवा पहुन मारा घब। मोहि ललखिन सजनी मोरा मनवा पहुन मारा। भेलनि बियाह की? हमरा तऽ लगे चतुर्थी वाला के करा देबै। अहाँ सब खाली करियौ तहन आगू के विध हेतै। जय ने किशोरी। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। बड़ा सुंदर भव्य पूजा केलखिन गिरजा मैया के और भगवान कुंडलपुर में पहुंच के रुक्मणी मैया के ओहि मंदिर पर से हरण करे छथि। रथ पर विराजमान कऽ के भगवान विदा भेलखिन। रुक्मणी रुक्मी के संग भयंकर युद्ध भेलनि, ओहिमे भगवान परास्त केलखिन और रुक्मणी के लऽ के द्वारकापुरी भगवान एलथि। बड़ा धूमधाम से भगवान के विवाह उत्सव बसदेव जी महाराज देवर्षि नारद जी के अध्यक्षता में आचार्यत्व में समस्त ब्रह्मादिक देवतागण उपस्थित छथि। रुक्मणी मैया के दिव्य श्रृंगार करे के लेल आकाश से पार्वती मैया, सरस्वती मैया, इंद्राणी वरुणानी सब एलखिन हँ। समस्त सखी सब श्रृंगार केलखिन हँ, मेहंदी लगेलखिन हँ। आब तऽ महाराज बड़ा धूमधाम से भीष्मक नरेश जी स्वयं आबि कऽ कन्यादान केलखिन हँ। भगवान के दिव्य विवाह उत्सव भेलनि हँ। बोली प्रेम से रुक्मणी वल्लभ भगवान की, जय हो। वृंदावन बिहारी लाल की जय हो। जय जय श्री राम। राधे। आजू कथा के ते विश्राम आओ बड़ा धूमधाम से सब गोटे विवाह उत्सव के दर्शन करी। एक बेर कनी दुल्हा दुल्हन सरकार के लेल सब ताली बजा दियौन और इमर विधकरी सबके लेल सेहो, रंग बिरंग के सखी सबके लेल सेहो, अपना लेल सेहो बजा लिअ। जते बजेबै तते बिगजी भेटत आ जे नहि बजेतै तकरा किछु नहि, से अपन बुझि जइयो। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, रुक्मणी बल्लभ भगवान की जय हो, वृंदावन बिहारी लाल की जय हो, जय जय श्री राधे श्याम। जेहन किशोरी मोरी ओ, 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 भगवान के मुंह दिखाई दिलिए ना सर, ई छुछे छुछे देख के आबि गेलिए अहाँ सब। तेहन किशोर रे। आइ किशोरी जी के मुंह देखाय सेहो लागत अहाँ सबके बड़ा आगू से देख रहल छियै। तेहन किशोर रे विधना लगा बोल जोरी, विधना लगा बोल जोरी, देहने बेजोर है विधना लगा बोल जोरी, देहने बेजोर रे विधना लगा बोल जोरी, बेजोर रे विधना लगाओल जोड़ी, केहन बेजोर है विधना लगाओल जोड़ी। राधे। महात्मा जी आगू आबि जाओ, आगू आउ। श्यामल बरन घटा घन घोर है, श्यामल बरन, श्यामल बरन, श्यामल बरन घुंघरा श्याम बरन घटा घन घोर रे, घटा घन घोर रे, एम हर किशोरी मोरी, एम हर किशोरी मोरी, पूनम इजोर हरि रे, एम हर किशोरी मोरी, पूनम इजोर रे, विधुना लगावल जोरी, रे जोर रे, विधुना लगावल जोरी। आराम से, आराम से। तमाम सबटा पमरिया सब आबि गेल छै। जिनका लागी जोगी, जिनका लागी जोगी, आय आय, जिनका लागी जो जिनका लागी जोगी, लागी जोगी मुनि, वन में धैलनि ध्यान रे, वन में धैलनि ध्यान रे, जिनका लागी जोगी मुनि, वन में धैलनि ध्यान रे। एक बार ताली बजा दियो सब कोई मिलकर। से मोरा पाहुन राम मेहमान रे, से मोरा पाहुन एला कृष्ण मेहमान रे। किसी के काली की ज्योति जहान रे, किसी के काली, तीसी के काली, तीसी के ज्योति महान रे, ज्योति महान रे। आई टटुआर में भेलै टटुआर में आनंद महान रे, भेलै टटुआर आनंद महान रे। विधना लगा बोल जोड़ी, देहले बेजोर रे। विधि ना लगाओल जोड़ी, विधि ना लगा बोल जोड़ी, देहले बेजोर रे, ना लगा बोल जोड़ी। जहन किशोरी मोरी, जहन किशोरी मोरी, जहन किशोरी मोरी, जहन किशोरी रे, विधना लगा बोल हरि बोल। विधना लगा बोल जोड़ी, देहले बेजोर रे, विधना लगा बोल जोड़ी। निंदिया से मातल दुल्हा झुकी झुकी जाए रे, निंदिया से से बादल दुल्हा झुकी झुकी जाई है। कहाँ गेली रानी सुनैना, ओ कहाँ गेली रानी सुनैना, पैर छू जमाए है। कहाँ गेली रानी रानी सुनैना, परछुआ जमाई है। निंदिया से मातल दुल्हा झुकी झुकी जाए रे, इंदिया से बादल दुल्हा झुकी झुकी जाई है। कहाँ गेली रानी महारानी, कहाँ गेली रानी महारानी, पैर छू जमाए है। कहाँ गेली रानी महारानी, परछू जमाई है। विधि ना लगाओल जोड़ी, विधि ना ना लगाओल जोड़ी, कहन बेजोर रे, विधि ना लगाओल जोड़ी, बेजोर। बोले प्रेम से रुक्मणी वल्लभ भगवान की, जय। वृंदावन बिहारी लाल की, जय। भागवत भगवान। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की। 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 कृष्ण नाम की, कन्हैया नाम की। कृष्ण नाम की, कन्हैया नाम की। मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की। मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की। राधे। मेरे आंखों में कृष्ण, मेरे काजल में कृष्ण। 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 मेरे आंखों में कृष्ण, मेरे मेरे आंखों में कृष्ण, मेरे काजल में कृष्ण। मेरे आंखों में कृष्ण, मेरे काजल में कृष्ण। मैंने बिंदिया सजाई रे कृष्ण नाम की। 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 मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की। मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की। मेरे चूड़ी में कृष्ण, मेरी चुनरी में कृष्ण। मेरी चूड़ी में कृष्ण, मेरी चुनरी में। मेरे आयल में कृष्ण, मेरे पायल में कृष्ण। मेरे आयल में कृष्ण, मेरे पायल में कृष्ण। मैंने गजरा सजाई रे कृष्ण नाम की। मैंने गजरा सजाई रे कृष्ण नाम की। मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की। मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की। कृष्ण नाम की, कन्हैया नाम की। कृष्ण नाम की, कन्हैया नाम। अरे प्रेम से एक बार हाथ ऊपर करियो तो अंतिम। मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की। मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की। मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की। मैंने मेहंदी सजाई रे कृष्ण नाम की। मैंने मेहंदी सजाई रे कृष्ण नाम की। मैंने चूड़ी सजाई रे कृष्ण नाम की। मैंने चूड़ी सजाई रे कृष्ण नाम की। मैंने बिंदिया लगाई रे कृष्ण नाम की। मैंने बिंदिया लगाई रे कृष्ण नाम की। मैंने काजल लगाई रे कृष्ण नाम की। मैंने काजल लगाई रे कृष्ण नाम की। हरि बोल, हरि बोल। सब गोटे ठार भक आरती के दर्शन करी। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। कुंज बिहारी की, हरि हर कृष्ण मुरारी की। गले में बैजंती माला, गले में बैजंती माला। बजा कुंडल झलकाला, नंद के आनंद नंद लाला। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती। क्रांतिकारी। राधिका चमक रही आली, राधिका चमक रही आली। लतन में अमर सी अलग, कस्तूरी तिलक, चंद्र सी झलक, ललित छवि श्यामा प्यारी की। मुरारी की। राधिका रमण मिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। राधिका कनक में मोर मुकुट, गगन सो सुमन बहुत बरसे। बजे मुरचंग मधुर मृदंग, ग्वालिनी संग अतुल रति गोप कुंज बिहारी की, श्री श्री गिरधर कृष्ण कृष्ण मुरारी की। कलुष कलिहारिणी श्री गंगा, कलुष कलिहारिणी श्री गंगा। स्मरण ते होत मोह भंगा। पीछ हरे अघ की चरण छवि, आरती कुंज बिहार, कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। चमकती उज्ज्वल तट रेणु, चमकते उज्ज्वल तट रेणु। बाज रही वृंदावन बेनु, बाज रही वृंदावन मेरो। चहु हसत मृदु मंद चांदनी चंद, कटत भव फंद तेर सुनु दीन दुखारी की। श्री गिरधर कृष्ण मुरारी की। राधिका रमण बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। राधिका कृष्णा राधे कृष्ण श्यामा श्यामा कृष्णा राधे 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 श्यामा। बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। राधे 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 राधे। मणि विवाह वसुदेव नंदन भगवान की मना मैया आज के जय जय श्री राम श्याम राम।